रमण के मुखड़े पे बलि बलि जाऊं, रमण के मुखड़े पे बलि बलि जाऊं, बलि बलि जाऊं बलिहारी। कोई नजरे, कोई नजरे, कोई नजरे टिका के न देखो, कोई नजरे टिका के न देखो। रमण मेरो छोटो सो राधा, रमण मेरो छोटो सो राधा, रमण मेरो छोटो सो। व्यासाय विष्णुरूपाय व्यासरूपाय विष्णवे नमो वै ब्रह्मनिधये वासिष्ठाय नमो नमः। कनुआ कही मैया, कनुआ कही के बुलावे, मैया कनुआ कही के बुलावे, कनुआ दूर दूर ही जाए, कनुआ दूर दूर ही जाए। कोई नजरे, कोई नजरे, नजरे नजरे ना, कोई नजरे टिका के न देखो, कोई नजरे टिका के न देखो। तो रमण मेरो छोटो, कोई तिरछी, कोई तिरछी है, कोई तिरछी नजर से न देखो, कोई तिरछी नजर से न देखो। रमण मेरो छोटो सो राधा, रमण मेरो छोटो राधा, रमण मेरो छोटो राधा, रमण मेरो। कोई तिरछी कजरा, कजरारी तेरी अखियों में क्या भरा हुआ कुछ जो ना है। तेरा तो हसनियों रूप वर्ण बस जाने हाथ से धोना, जाने हाथ से धोना है, बस जाने हाथ। सांवरी तेरी सूरतिया और रसीले नैन, भोली सूरत देख के मेरा खोया दिल का चैन, मेरे खोया दिल का चैन, खोया दिल का चैन। कोई तिरछी, कोई तिरछी, कोई तिरछी नजर से न देखो। रमण मेरो छोटो सो राधा, रमण मेरो छोटो सो राधा, रमण मेरो छोटो। बोली बांके बिहारी लाल। यहाँ क्यों देते हो उसको, दो ना। ओम गंधाक्षत पुष्पाणि सर्वोपचारार्थे पूज्याम नमस्करोम। प्रज्वलित दीपस्तदेवतायै ज्वालामालिन्यै नमः। ओम चंद्रमा मनसो जातचसो सूर्यो अजायत श्रोत्राद्वायुश्च प्राणश मुखादग्निरजायत। ॐ ये देवासु देव्यैकादशस्थ पृथिव्यामध्येकादशस्थ अपसुक्षितो महिनैकादशस्थ। ते देवासु यज्ञमिमं जुखध्वम्। श्री भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारते। श्री भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारती। श्री भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारते। श्री भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारती। पापियों को पाप से, पापियों को पाप से, पापियों को पाप से, को पाप से। श्री भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारती। श्री भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारती। ये अमर ग्रंथ, ये मुक्ति पंथ, ये पंचम वेद निराला, नव ज्योति जगाने वाला। ये अमर ग्रंथ, ये मुक्ति पंथ, ये पंचम पंचम वेद निराला, नव ज्योति जगाने वाला। हरि नाम यही, हरि नाम यही, हरि नाम यही, हरि नाम यही, प्रभु के महिमा की आरती, पापियों को पाप से है तारती। श्री भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारती। ये शांति गीत पावन पुनीत, पापों को मिटाने वाला, हरि दर्श कराने वाला। ये शांति गीत पावन पुनीत, पापों को मिटाने वाला, हरि दर्श कराने वाला। ये शांति गीत पावन पुनीत, पापों को मिटाने वाला, हरि दर्श कराने वाला। ये शांति गीत पावन पुनीत, पापों को मिटाने वाला, हरि दर्श कराने वाला। ये सुख करनी, ये दुख हरणी, ये सुख करने, ये दुख हरणे, श्री मधुसूदन की आरती, पापियों को पाप से है तारती। श्री भागवत भगवान की है आरती, है आरती, पापियों को पाप से है हरि तारती। बोल। मधुर बोल सतपंथ बोल, सतमार्ग दिखाने वाला, बिगड़ी को बनाने वाला। ही मधुर बोल जग पंथ कोल, सन मार्ग बताने वाला, बिगड़ी को बनाने वाला। ये मधुर बोल सतपंथ कोल, सतमार्ग दिखाने वाला, बिगड़ी को बनाने वाला, बिगड़ी को बनाने बनाने वाला, बिगड़ी को बनाने वाला। श्री राम यही, घनश्याम यही, श्री राम ही घनश्याम ही, श्री राम यही, घनश्याम यही, श्री राम ही घनश्याम ही, श्री हरि के महिमा की आरती, पापियों को पाप से है तारती। श्री भागवत भगवान की है आरती, है आरती, पापी पापियों को पाप से, पापियों को पाप से, पापियों को पाप से, पापियों को पाप से। श्री भागवत भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवानी सहितं नमामि। मंदारमाला कलितालकाय कपालमाला जिसे कराये दिगंबराय च दिगंबराय नमः शिवाय नमः शिवाय। त्वमेव माता च पिता त्वमेव त्वमेव बन्धु च सखा त्वमेव त्वमेव विद्या रणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव। हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे हरे कृष्ण हरे हरे राम राम हरे हरे। राधे श्री राधे। कदलीगर्भसम्भूतं कर्पूरेण प्रदीपितम् आराधिक्यम् अहं कुर्वे पश्यमे वरदो भव। आराधिक्यं समर्पयामि। श्रीपुराणपुरुषोत्तमाय नमः। ॐ यज्ञेन यज्ञमयजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन्न देहनागं महिमानः सजन्त यत्र पूर्वे साध्या सन्ति देवाः। ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात्। ॐ महालक्ष्मीं च विद्महे विष्णुपत्नीं च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्। ॐ नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो श्रीविष्णुः प्रचोदयात्। सेवन्तिकावपुलचम्बकपाटलाब्जै पूर्णागजादिखरवीरसालपुष्पै बिल्वप्रभाल तुलसीदलमञ्जरीभिः सम्पूजयामि जगदीश्वर मे प्रसीद। ॐ यस्याग्रे द्राटद्राटदुर्ममलं टण्टटण्टं टटण्टं तैलं तैलं तु तैलं कुकुकुकुकुमं खं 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 डंसं डंसं डुडंसं डुहि डुहि चकितं भूपकं भूयनालम् ध्यायस्ते विप्रगाहे सवसति सबलः पातु मा वः चन्द्रचूडा। नानासुगन्धिपुष्पाणि यथात्कालोद्भवानि च पुष्पाञ्जलिर्मया दत्तं गृहाणां परमेश्वर। मन्त्रपुष्पाञ्जलिसादरं चरणार्पणमस्तु। प्रेम से बोलिए गणपति गजानन महाराज की जय, उमापति महादेव की जय। राधा रानी सरकार की, भागवत भगवान की, सुखदेव भगवान की, पूज्य सदगुरुदेव भगवान की, माता पार्वती की, शंकर भगवान की, हनुमान जी महाराज की, अपने अपने माता पिता की जय। जय जय श्री राधे। जय नमः जय पार्वती पते। हर हर महादेव हर। जय श्री राधे। आइ कथा के षष्ठम दिवस मिथिला के ई पावन धरा पर रैमा ग्राम में भगवान श्री कृष्णक भक्ति संगे ही अज्ञान रूपी अंधकार के दूर करबाक हेतु, भागवत स्वरूपक अनुभव करबाक हेतु हम सब गोटे उपस्थित छी, जतऽ भागवत में संस्कृतक व्याख्यान के साथ अपन मधुर वाणी सँ आकर्षित करैत जन जन में भक्ति के दीपक जरबैत जे हमरा अहाँ सबक सामने उपस्थित छथि, पूज्य गुरुदेव श्री के चरण में वंदन नमस्कार। स्वर्गीय रासधारी झा वैद्य जी के पुण्य स्मृति में ई श्रीमद् भागवत कथा के आयोजन कयल गेल अछि। आयोजक परिवार श्री सत्यनारायण झा, श्री हरिश्चंद्र झा एवं समस्त झा परिवार द्वारा ई कार्यक्रम के आयोजन कयल गेल अछि। पूज्य गुरुदेव श्री के द्वारा हम सब आई सुंदर रुक्मिणी विवाह गोवर्धन कथा, गोवर्धन जी के कथा सब आदमी सुनाब आ सुंदर झांकी के आनंद लेब। जय श्री राधे, जय श्री कृष्ण। हरि ओम। स्वस्ति श्री गणेशाय नमः। ॐ स्वस्ति श्री सरस्वत्यै नमः। ॐ स्वस्ति श्री गुरुभ्यो नमः। शुक्लाम्बरधरं देवं शशिवर्णं चतुर्भुजम् प्रसन्नवदनं ध्याये सर्वविघ्नोपशान्तये। नमस्ते शारदे देवी सरस्वती मतिप्रदे। वसत्वं मम जिह्वाग्रे, सर्वविद्या प्रदा भव। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः, गुरुः साक्षात् परब्रह्म, तस्मै श्री गुरवे नमः। यं शैवा समुपासते शिव इति ब्रह्मेति वेदान्तिनो बौद्धा बुद्ध इति प्रमाणपटवः, कर्तेति नैयायिका, अर्हन्नित्यथ जैनशासनरता, कर्मेति मीमांसका। सोऽयं वो विदधातु वाञ्छितफलम्। त्रैलोक्यनाथो हरिः। कृष्णाय वासुदेवाय देवकीनन्दनाय च नन्दगोपकुमाराय गोविन्दाय नमो नमः। ॐ नमो भगवते वासुदेवाय। क्लीं कृष्णाय गोविन्दाय गोपी जनवल्लभाय नमो नमः। ॐ शान्ति शान्ति शान्तिः। नमो नमः। अखिल ब्रह्मांड नायक अकारण करुणा वरुणालय भगवतः रासेश्वरः। समस्त जीवोपरि सदा सर्वदा सदयां करोति, कृपां करोति, तस्य कृपा वृष्टिस्वरूपेण सर्वं संपूर्ण ब्रह्मांड ओतप्रोतं भवति। स भगवतः गोविंद चरण कमले कोटि प्रणामः। अक्षर परब्रह्ममय स्वरूपिणी वाङ्मय मूर्ति स्वरूपिणी शब्द मूर्ति स्वरूपिणी श्रीमद् भागवत नारायण चरण कमले कोटि प्रणामः। अत्र समुपस्थिताः भक्ताः, समस्त भागवत रसज्ञ वृन्दाः, श्रीमद् भागवत ज्ञान महायज्ञस्य षष्ठे हनि ब्रह्मसत्रेण सर्वेषां स्वागतं सुस्वागतम्। आगच्छन्तु, श्रीमद्भागवत ज्ञानगङ्गायां प्रविशामि वा प्रविशन्तु। एहिठाम उपस्थित समस्त भक्त समाज, ग्रामवासी एवं कथा मुख्य यजमान के रूप में एवं आयोजक समस्त नाना जी के संपूर्ण परिवार, श्रद्धामयी भक्ति स्वरूपिणी समस्त मातृत्व शक्ति एवं मीडिया के माध्यम से श्रवण करता दूरस्थ ध्वनि प्रसारण एवं संगीतज्ञ ब्राह्मण विद्वज्जन एवं समस्त कार्यकर्ता व्यास व्यासपीठस्थ सब गोटे के हम स्वागत करै छियनि। आउ, मन वाणी शुद्ध्यर्थ अधरम मधुरम के भगवत चरणारविंद में अर्पण करैत आरंभ करी। अधरम मधुरम। श्री राधे, श्री राधे, श्री राधे, श्री राधे, श्री राधे, श्री राधे, श्री राधे। Hello, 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 hello. Bass कम करो। Hello, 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 hello. अधरं मधुरं वदनं मधुरं नयनं मधुरं हसितं मधुरं। अधरं मधुरं वदनं मधुरं नयनं मधुरं हसितं मधुरं। हृदयं मधुरं गमनं मधुरं। हृदयं मधुरं गमनं मधुरं। हे मधुराधिपते रखिलं मधुरं। मधुराधिपते रखिलं मधुरम्। वचनं मधुरं चरितं मधुरं। वचनं मधुरं चरितं मधुरं। वसनं मधुरं फलितं मधुरं। वसनं मधुरं फलितं मधुरं। चलितं राधुरं भ्रमितं मधुरं। चलितं मधुरं भ्रमितं मधुरं। हे मधुराधिपते रखिलं मधुरं। मधुराधिपते रखिलं मधुरं। श्री राधे। हरि बोल, जय हो। मीठी मीठी तालियों की सेवा करके सभी भाव से करेंगे। हरि बोल। श्री राधे। जय हो। वेणुर मधुर रेणुर मधुरा। वेणुर मधुर रेणुर मधुरा। पाणिर मधुर पादो मधुरो। पाणिर मधुर पादो मधुरो। नृत्यं मधुरं सख्यं मधुरं। नृत्यं मधुरं सख्यं मधुरं। हे मधुराधिपते रखिलं मधुरं। मधुराधिपते रखिलं मधुरं। श्री राधे। गीतं मधुरं पीतं मधुरं। गीतं मधुरं पीतं मधुरं। भुक्तं मधुरं सुप्तं मधुरं। रूपं मधुरं तिलकं मधुरं। रूपं मधुरं तिलकं मधुरं। मधुराधिपते रखिलं मधुरं। मधुराधिपते रखिलं मधुरम्। श्री राधे। करणं मधुरं तरणं मधुरं। करणं मधुरं हरणं मधुरं रमणं मधुरं वमितं मधुरं समितं मधुरं वमितं मधुरं समितं मधुरं हे मधुराधिपते रखिलं मधुरं हा मधुराधिपते रखिलं मधुरं गुंजा मधुरा माला मधुरा गुंजा मधुरा माला मधुरा यमुना मधुरा बीची मधुरा यमुना मधुरा बिचे मधुरा सलिलं मधुरं कमलं मधुरं सलिलं मधुरं कमलं मधुरं हे मधुराधिपते रखिलं मधुरं मधुराधिपते अधिपते रखिलं मधुरं गोपी मधुरा लीला मधुरा गोपी मधुरा लीला मधुरा युक्तं मधुरं भुक्तं मधुरं युक्तं मधुरं भुक्तं मधुरं दृष्टं मधुरं श्रेष्ठं मधुरं दृष्टं मधुरं श्रेष्ठं मधुरं हे मधुराधिपते रखिलं मधुरं मधुरा अधिपते रखिलं मधुरं मधुराधिपते रखिलं मधुरं अमधुराधिपते रखिलं मधुरं मधुरा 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 यस्ति मधुरा श्रेष्ठी मधुरा दलितं मधुरं फलितं मधुरं दलितं मधुरं फलितं मधुरं हे मधुराधिपते रखिलं अमधुरा अधिपते रखिलं मधुरं अधरं मधुरं वदनं मधुरं अधरं मधुरं वदनं मधुरं नयनं मधुरं हसितं मधुरं हृदयं मधुरं गमनं मधुरं हृदयं मधुरं गमनं मधुरं मधुराधिपते रखिलं मधुरम् अमधुराधिपते रखिलं सभी गाएंगे। हे मधुराधिपते रखिलं मधुरा राधे राधे गोविंद गोविंद राधे श्री राधे राधे गोविंद गोविंद राधे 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 गोविंद गोविंद राधे श्री राधे राधे गोविंद गोविंद राधे गोविंद राधे गोपाल राधे गोविंद राधे गोपाल राधे गोविंद राधे गोपाल राधे गोविंद राधे गोपाल राधे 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 गोविंद गोविंद हाथ उठा के तालियां बजाएं। राधे राधे गोविंद गोविंद राधे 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 जय हो गोविंद गोविंद राधे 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 गोविंद गोविंद राधे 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 गोविंद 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 जय जय राधे गोविंद गोविंद राधे राधा कृष्ण भगवान की श्री बाल कृष्ण लाल की श्री द्वारिकाधीश की जय। श्री भागवत भगवान की जय। श्री सदगुरु भगवान की जय। ॐ नमः पार्वती पतये हर हर महादेव। राधे। श्री राधे। जय जय श्री राधे। श्री राधे राधे। धनानि भूमौ पशवश्च गोष्ठे भार्या गृहद्वा रिजना श्मशाने देहश्चितायां परलोकमार्गे कर्मानुभोग क्षति जीवैकः। कर्मानुगो गच्छति जीवैकः स्वकर्म सूत्रः ग्रथितो हि लोकः। भगवान के असीम कृपा, भगवान राधा कृष्ण युगल किशोर के अत्यंत अनुकंपा के फलस्वरूप में श्रीमद् भागवत कथा के श्रवण के एवं भागवत कथा के व्याख्यान के अवसर, जन्मांतरे भवेत पुण्यम के फलस्वरूप है। ई सब सब गोटा के जे किछु भेटै छै से सब गोटा के कर्म के प्रभाव से भेटै छै। सुख दुख, नीक बेजाय, खट्टा मधुर, ज्ञान अज्ञान, धर्म अधर्म, सत्य असत्य, जे किछु जकरा भेटै छै सब गोटा के कर्म के फलस्वरूप छै। जकर जेहन कर्म होइ छै ओकरा ओ चीज के फल के प्राप्ति होइ छै। ककरो द्वारा ककरो ने सुख भेटै छै और ने ककरो द्वारा ककरो दुख भेटै छै। सुखस्य दुःखस्य न कोपि दाता परो ददाति कुबुद्धिरेषा। दूसरा के द्वारा हमरा सुख भेटल है या दूसरा के द्वारा हमरा दुख भेटल है, सुख और दुख के कर्ता जीव स्वयं होइ छै। आइ ई अत्यंत सुंदर लाभ जे गाम के भेट रहल छै, परिवार के भेट रहल छै, सब गोटा एहिमे आनंदित छी। एहिमे सब गोटा केहन सत्कर्म छै। सत्कर्म के द्वारा पुण्य के प्राप्ति होइ छै, सत्कर्म के द्वारा सुख के प्राप्ति होइ छै। ओ आदमी जेहन देखाइ छै तेहन रहै नहि छै, आ जेहन रहै छै तेहन देखाइ नहि छै। की अहिना होइ छै ने? जेहन देखाइ छै तेहन ओकरा अंतःकरणमे रहै नहि छै, आ जेहन रहै छै तेहन देखा नहि पबै छै। कखनो कालके तऽ बड़का बड़का भभूत लगा कऽ, बड़का बड़का माला लगा कऽ, की भभूत लगेलासँ कहूँ कर्मके दोष दूर हेतै? हैं? बड़का बड़का माला लगेलासँ कहूँ कर्मके दोष दूर हुअवला छै? कर्म जे छै से भोगे पड़ै छै। केहनो जीव जाहि प्रकारक कर्म करे, तैं लऽ कऽ कर्म करऽ कालमे बारीकीसँ सावधानी चाही। हमरा द्वारा की कर्म भऽ रहल अइ ओकरा सूक्ष्म दृष्टिसँ हम ओकरा अन्दरमे देखी। ई छै भागवत के कथा। कथा जे छै से हमरा अंदर में रहल अवगुण के दर्शन करबै छै। वएह ने छै कथा, कि हम अपना आपके कर्म के समझिए जे हमर कर्म केहन है। आइ कर्म एहन है जे भागवत कथा के श्रवण के लाभ भेट रहल छै ने। पुण्य कहियौ ने, हाँ हाँ, पुण्य छै। और ई पुण्य बाढ़े पूत पिता के धर्मे, कोनो ई पुण्य हमरा अहाँके द्वारा नहि, हमरा अहाँके पूर्वज के केलहा ई धर्म छै। पूर्वज के केलहा ई धर्म छै जे सब गोटे आइ आनंदित भऽ रहल छै। पूर्वज के केलहा होइतै तखन ने सब पुत्र के ई लाभ होइतै। कोनो एक व्यक्ति के केलहा होइतै तऽ एक व्यक्ति के लाभ भेटतै, एक घर के केलहा होइतै तऽ एकटा परिवार के लाभ होइतै। ई पूरा वंश के एहिठाम दिल्ली, बम्बई, कलकत्ता, दरभंगा, मधुबनी, पटना, कतऽ कतऽ नहि कथाके सब। कोनो जरूरी नहि छै जे हम अहाँ एहिठाम सुनै छी तऽ एतबे लोक सुनै छै। तऽ ई पूरा हुनकर हुनकर पुण्य छलनि, हुनकर प्रताप, उनके पुण्य प्रताप के फलस्वरूप में। और तेहन पुण्य छलनि हैं जे आदमी दुखी भऽ कऽ एहिठाम अबै छलै आ सुखी भऽ कऽ जाइ छलै। छै नहि? आदमी कनैत अबै छलै और हंसैत जाइ छलै। ई घरारी तेहन छै। कतेक के घर के खुशी, कतेक के जीवन, हाँ, कतेक के रोजगार, जीविकोपार्जन कतेक के के घर के द्वारा एहि पूर्वज के भेटलै। आइए मामा कहै छलथि हँ जे नेपाल के सरकार नाना के लऽ गेलै आ ओहिठाम ओकरा परिवार में ओकर माय बाप केओ बीमार छलियै। ई 1947 के पूर्व के कथा है, जाहि समय में भारत आजादो नहीं भेल रही ताहि समय के। आ ओहो समय में, ओहो समय में हमर नाना बाबा हुनको ठीक कऽ कऽ चलि एलखिन। ई तऽ हमर अहाँके पुण्य है। आ कहलखिन जे नेपालमे बैस जाउ, तऽ नाना बाबा कहलखिन नहि, आब 1947मे भारत स्वतंत्र भऽ गेलै, आब हम बसब नहि। परतंत्र हुए, पहिले परतंत्र छलहुँ हेँ, आब स्वतंत्र भऽ कऽ फेरसँ परतंत्र हुए जाय, एहन काज हम नहि करी। ई हमर अहाँके पूर्वज के पुण्य छनि। और जहन हुनकर नाम छलनि हेँ, आइ हुनके ओहने हुनकर कथा भऽ रहल छनि। हुनके कथा छनि, कथा किनकर छनि? वएह रासधारी के कथा छनि। रासधारी में रासे के कथा नहि हेतै, हुनके कथा नहि हेतै और ककर कथा हेतै? जहिया से कथा भऽ रहल छै हुनके कथा भऽ रहल छै। भगवान के बड़ी कृपा। कथा जहन इम्हर उम्हर हुअ के बात भेलै तऽ हमरा मन में भेल जे और नहि किछु तऽ मामा के दलान पर बैस कऽ असगरे चौकी पर बैस कऽ हुनका सुना देबै। प्रेम भैया कहलक आब ने तू एब भऽ जेतै कथा, खाली तू चलि आब। हमरा ई सत्य पंडित जी कहला जे हमहूँ जाइ छी, हमरो घरवाली के टिकट छै, हमहूँ साथे में निकलि जायब। हम कहलियै अहाँ तऽ संगमे एगोटा तऽ रहू। और आइ देखियौ जे भूलल बिछड़ल छलथि से सब एलथि कथा के माध्यमसँ। कतेक देवी देवता एहिठाम कथा के सुनऽ के लेल। अखने एहिठाम एकटा कीट इम्हर उम्हर उड़ै छलैया और की ने की मन में हमरा एहन भावना भेल जो एहिठाम कोनो ने कोनो पूर्वज के रूप में आबि कऽ कथा सुनि रहल छै। कोन जीव कोन रूप में आबि कऽ कथा सुनै छै से हम अहाँ की बुझबै? ओ दृष्टिए नहि छै। जाहि दृष्टिसँ संसारके देखल जाइ छै ओहि दृष्टिसँ भगवानके हम अहाँ देखिए नहि सकै छी। भगवानके देखऽके लेल तऽ ज्ञान रूपी दृष्टि चाही। चर्म चक्षुसँ ईश्वरके दर्शन संभव नहि छै। भगवान बाल कृष्ण के लीला एहन एहन दिव्य लीला सब छनि जे लीला से भगवान वेद व्यास प्रसन्न भऽ गेलखिन। इएह ने बाल लीला के वर्णन छै। बाल बाल शब्द के अर्थे होइ छै जिनका रोम रोम में ब्रह्मांड समायल छै। बाले बाले कम ब्रह्मांडम यस्य असौ स एव बालका। तें हम अहाँ बच्चा के प्रणाम करै छी। 5 वर्ष के बच्चा कहै छै एकरा क्यों प्रणाम, हिनका ककरो से प्रणाम नहीं करवाओ, हिनका प्रणाम करू। किया क्यों बालक ओकर नाम रहै छै बालक। तैं लऽ कऽ शास्त्रो में छै लालयेत पंचवर्षाणी, 5 वर्ष तक बच्चा के अत्यधिक लालन करक चाही, ओकर नाम छै बालक। बाले बाले कम ब्रह्मांडम यस्य असो, जिनका रोम तें ने हम अहाँ कहै छी ब्रह्मांड निकाया, ओहिना नहि ने कहल गेल छै। रोम रोम प्रति वेद के वेद कहै छनि हिनका एक एकटा रोम में संपूर्ण ब्रह्मांड समायल छै। एहन बाल लीला के वर्णन भगवान के चलो में सब वशीभूत भऽ जाइ छल। भगवान जतऽ जतऽ चरण चिन्ह दै छलखिन हैं ओहिठाम कमल के चिन्ह, ओहिठाम यव के चिन्ह हैं, ओहिठाम चक्र के चिन्ह, पृथ्वी माता ओहि चिन्ह सँ एकदम आह्लादित भऽ जाइ छलखिन हैं जे हमरा ऊपर में हमरा नाथ के चरण, आ ओ चरण चिन्ह छुपाई नहीं छलैया और सबके चरण चिन्ह मिटा जाइ छलैया। जिम्हर सब भगवान गेल छथिन हुनकर चरण चिन्ह ओहिना रहै छै। भगवान के दौड़ के हाव भाव, हुनकर कमर कमर धनी में रुनझुन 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 है, हाथ में बढ़िया मट्ठा लागल है, मरकत मणि के मट्ठा, पैरों में से बढ़िया जकाँ घुंघरू जकाँ लागल है, ठुमक ठुमक चलि रहल छथि। अपना चितवन से जे गोपी के जीव एक बेर अपना चितवन से देलखिन ओकर चित्त के जेना हरण कर लेलखिन। जिम्हर देखथिन तिरछी नजर से आ ओ जेना कि सब अपन सुध बुध छोड़ के हुनका पाछा लागि जाय, इनकर एहन रूप छलनि। ठुमक चलत कृष्ण चंद बाजत पैजनिया, ठुमक चलत कृष्ण चंद बाजत पैजनिया, ठुमक चलत कृष्ण चंद। किलत किलत उठत धाय, गिरत भूमि लट पटाय, किलत उठत धाय, गिरत भूमि लट पटाय, उठत देखो उठत देखो कृष्ण चंद, देखत यशोद मैया, ठुमक चलत कृष्ण चंद बाजत पैजनिया, ठुमक चलत कृष्ण चंद बाजत पैजनिया, ठुमक चलत कृष्ण चंद। कखनो कादो में लेढ़ायल छै, कखनो धूल में पैर लपटायल छै, पूरा दुनू हाथ में जेना कि कादो सनल छै, पूरा शरीर के अंग प्रत्यंग में। आ पृथ्वी माता धन्य भऽ गेलखिन, हुनकर एक एकटा रज कण भगवान ठाकुर जी के पूरा शरीर के अंदर में। माँ अबै छथिन बढ़िया, कतऽ लागल छलौ ई तोहर कादो, कतऽ लागल छलौ, बढ़िया जकाँ सुंदर रूप में, हाँ, और सुंदर श्रृंगार कऽ के। सुन्दर चानन लगा कऽ, काजर लगा कऽ, एकटा ठोप करिका लगा कऽ जे ककरो नजर नहि लगे है, सुन्दर रूप में हुनकर श्रृंगार कऽ कऽ और देख कऽ, ई देखक लेल तऽ बड़का बड़का ऋषि मुनि महात्मा सब व्याकुल छथि जे भगवान के केहन रूप छै। धीरे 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 भगवान चलि रहल छथि, अपने आप यशोदा मैया गाय दुहै छथिन, ओकरा पाछा में धऽ कऽ, हाँ, गर्दन पकड़ कऽ, आ यशोदा मैया के वात्सल्य प्रेम उमड़ गेलै आ धीरे धीरे ओहिठाम से नीचा से टघरि कऽ गाय के ऊपर में हाथ, जखने गाय के ऊपर में हाथ देलखिन कि बच्चा के चटनाई छोड़ कऽ गाय हुनका तरफ देख रहल, माँ माँ हमरा दूध पीबऽ के, दूध पीबऽ के, दूध पीबऽ के। माँ दूहि रहल छथि और दुहैत एकटा थन के पिचकारी हुनका मुख कमल में देलखिन और भगवान के मुखार बिंद में वो अपने आप पिचकारी गेलनि। एहिठाम से दूध बहि रहल छनि ऊ ऊ ऊ कहि कऽ अनेक प्रकार के भगवान के बाल लीला। गौशाला में जाइ छथि, बछड़ा के साथ में पकड़ के ओकरा पूछ पकड़ के बछड़ा आगा आगा दौड़ रहल है। आ बछड़ो भगवान के स्पर्श केला से जोर से नहीं दौड़ रहल छै, धीरे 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 गौशाला में आबि रहल छथि। गाय सब चरनाइ छै और सब गो सब गाय सब भगवान के तरफ देख रहल है। आ सब गाय के कोनो गाय के मुख में से छीन लेलहुँ, कोनो गाय के मुख में खुआ देलहुँ, कोनो गाय के देह सहला रहल छी, कोनो गाय के कबल सहरा सहला रहल छथि, कोनो कोनो गाय के सींग पकड़ के इम्हर उम्हर इम्हर उम्हर डोलि रहल छथि। एकदम आनंद स्वरूप। और ओतबे नहीं, यशोदा मैया नंद बाबा के कखनो काल के हाथ पकड़ के लबै छथिन, देखबै छथिन, देखू देखू अपन करुआ गाय के साथ में केना खेलाइए। एहन सुंदर दृश्य देवता सब ऊपर देख रहल छथि भगवान के सुंदर दृश्य बाल लीला। धीरे धीरे जे गोप गोपी आबि रहल अइ, गोपी सबके अपन घर के काज पूरा भेला के बाद तुरंत लाला के दर्शन, कनुआ के दर्शन करे के लिए केओ सुंदर गोपी सब, हाँ, कनुआ के लंगौट पहिरा रहल है, केओ डाँड़ के सुंदर श्रृंगार, केओ वक्षस्थल पर चंदन के श्रृंगार कर रहल है, हाँ, केओ हाथ में स्कंद में श्रृंगार कर रहल है, केओ कलाई में श्रृंगार कर रहल है, केओ चरण के अंदर में सुंदर मेहंदी जकाँ लगा लगा के लगा लगा के सुंदर, आ सब अपना पैर द के हाथ द के सब गोप गोपी के जे जन्म जन्मांतर के जे पुण्य लाभ छलैया ओकरा द के भगवान सबके आनंदित करै छथिन। गोपाल भगवान की जय। ओ गोपी थोड़े छै, ओ वेद के प्रत्येक मंत्र अपन शरीर धारण क के भगवान के सेवा के लेल, हाँ, अपन जीवन के सफल बनावे के लेल। ओ गोपी नहीं छै, साधारण गोपी नहीं छै। गोपी के अर्थे होइ छै गाम पिबती या सा गोपी, गाम इंद्रिय ही, इंद्रिय ही, समस्त इंद्रिय ही, कर्मेंद्रिय ही, श्रोत्रेंद्रिय ही, श्रवणेन्द्रिय ही, ज्ञानेन्द्रिय ही, अनेकानेक इंद्रिय ही भगवतः श्री कृष्णस्य रसास्वादनम या करोति सा एव गोपी। प्रत्येक इंद्रिय से कखनो हुनका श्रृंगार कऽ कखनो छाती लगा कऽ, कखनो कोरा लगा कऽ, कखनो गर्दन पर धऽ कऽ, कखनो हुनका नाच नचा कऽ चलि रहल छथि, हमरा पीठ पर बैसू, आ बैसा कऽ सब गोपी सब आनंदित भऽ रहल। अर्थात गोपी सब साधारण नहीं छे। बड़का बड़का ऋषि सब जो भगवान की प्रार्थना केने छलखिन है से सब गोपी छे। बड़का बड़का वेद मंत्र सब गोपी के रूप में धारण कर गया छे। बड़का बड़का देवता सब जे भगवान के लेल प्रार्थना केने छलता जे हे भगवान, हे भगवान, कहियो अहाँ के रूप के दर्शन हमरा हैत, ओ सब सब गोपी। त्रेता में जखन जाय छलखिन भगवान दंडकारण्य के अंदर में, हाँ, सर्वंग ऋषि के आश्रम में जखन गेलखिन गेलखिन हैं, ओहिठाम नजदीक नजदीक में जतेक आश्रम छै, सब आश्रम के अंदर में जे ऋषि मुनि सब छथिन से भगवान के नीलाम्बुजस्या मलको मलांगम सीता समारोपित वाम भागम के रूप देख कऽ हुनका जे केहन कमनीय सुंदर रूप छनि, नील कमल सदृश हिनकर वर्ण छनि। भगवान के आइ हमर बहुत भाग्य पुण्य जिनकर छाती लगाबऽ के हमरा इच्छा भऽ रहल है। भगवान के छथिन अखन हम मर्यादा पुरुषोत्तम के रूप में छी। भगवान तऽ सर्वांतरयामी छथिन, कहलखिन अहाँके समस्त इच्छा के पूर्ति हैत। अहाँ सब हजार वर्ष से ई तपस्या कर रहल छी, जहन द्वापर के अंदर में हम बाल रूप में आयब तहन अहाँके जे जे इच्छा भऽ रहल है ओ सब सब इच्छा अहाँके पूर्ण हैत। वएह सब ऋषि मुनि महर्षि सब गोपी के रूप धारण कऽ आयल छथिन। आब धीरे धीरे जकरा घर में दूध रहै छलियै, दही रहै छलियै, मक्खन रहै छलियै, सब लऽ लऽ के आबि रहल है। आब धीरे धीरे भगवान के अन्नप्राशन संस्कार भगवान खाए लगलखिन हैं, चलऽ फिरऽ लगलखिन हैं। सुंदर दृश्य भगवान के, जतऽ जा रहल छथिन गाय सब अबै छलियै तऽ गाय सबके चरण के रज से भगवान के शरीर के सौंदर्य किछु और अलग बढ़ि जाइ छै। गो रज से भगवान के श्यामल वर्ण, गाय के खुर से निकलल जे छोट छोट कण हुनका रोआ के अंदर में जेना बुझाइ छलियै जे एक एकटा ब्रह्मांड हिनका रोआ के अंदर में निवास कर रहल छनि, एहन सदृश स्वरूप। अब धीरे धीरे भगवान के यशोदा मैया माखन के मंथन करैत हुनका कखनो माखन खुअबै छलखिन हैं। अब माखन के प्रति हुनकर प्रेम, माखन साधारण चीज नहीं छै, ओते दूध के प्रति प्रेम नहीं, दही के प्रति प्रेम नहीं, उससे बेसी माखन के प्रति। किया? माखन तो दूधे में रहे छै, लेकिन दूध देखा दूध में दिखाई नहीं छै। माखन कतऽ के चीज छै? दूधे के अंदर से निकले छै ने, लेकिन दिखाई नहीं छै। तहिना परमात्मा सबके हृदय के अंदर में छथिन, लेकिन सबके दिखाई नहीं छथिन। जेना माखन दूध के मथला के बाद, दही के मथला के बाद में मट्ठा अलग कर दियौ आ लोदा के कनि हल्का आन दियौ, ओकर जे रूप होइ छै, तहिना हाँ अंतःकरण में विषय वासना के परित्याग क क भगवत भक्ति में हृदय के मंथन करियो आ ओहिके अंदर में जे ज्ञान स्वरूप जे छै ओकरे नाम छै। भगवान के प्राप्त कर के तऽ ज्ञाने से प्राप्त कर कऽ सकै छी। तैं उपनिषद में प्रमाण भेटैए, ऋते ज्ञानान्न मुक्ति नहीं ज्ञानेन सदृशम पवित्र मिह विद्यते। ज्ञान से पवित्र और कोनो चीज। जे ऋषि मुनि महात्मा तपस्वी सब जे गोपी बनि कऽ ओ ज्ञाने के रूप में ने, ज्ञानो ज्ञाने प्राप्ति के लेल ने। ज्ञान कखन है? ज्ञान तऽ एकटा जेब कतरो के ज्ञान होइ छै, जेब का काट ओकरो ज्ञान होइ छै, ज्ञान नहि छै। ज्ञान कखन है? जखन भक्ति प्रौढ़ावस्था में होइ छथिन, भक्ति परिपक्व अवस्था में जीव के अंदर में होइ छथिन। भक्ति माता के पुत्र छथिन ज्ञान। ज्ञान जहन व्यक्ति के अंदर में प्रौढ़ होइ छै, पुष्ट होइ छै ज्ञान के, हाँ भक्ति जहन पुष्ट होइ छै तऽ ज्ञान के जागृतता होइ छै। और ज्ञान के जागृतता एक अंग में ज्ञान होइ छै और ज्ञान भेला के बाद में विषय के तरफ से हाँ कनी दूरी भए जाइ छै, ओकरे नाम छै वैराग्य। माखन लीला के सुंदर वर्णन। भगवान आप कनी बड़का भेलखिन हैं, धीरे धीरे एक दिन के बाद छै यशोदा मैया कनी घर से बाहर गेलखिन और हुनका घर के अंदर में सुंदर एकटा ऐना राखल छलनि हैं और ऐना में अपन छवि, दर्पण में अपन छवि दिखेलनि और मक्खन के एकटा बढ़िया जकाँ घैल मटका जकाँ राखल छलियै आ ओहि मटका में से मक्खन निकालि कऽ आ भगवान जेना अपने खा रहल छथि तऽ ऐना में बुझेलनि जे ओहो खा रहल छी, तऽ अपनो खा रहल छथि, ओकरो खुआ रहल छथि। एतबे में माँ एलखिन जे बौआ बौआ की करै छी अहाँ, की करै छी अहाँ? देखी ने, देखी ने, केओ ठाढ़ छै, ओकरो भूख लागल छै, हम अपना लेल माखन नहि खाइ छी, ओकरा खुआ रहल छी। ऐना के तरफ देखाबै ओकरो माखन। इम्हर एक दिन यशोदा मैया गेलखिन आ माखन में से बुआ भूख लागल छौ, भूख लागल छौ। नहीं, माखन में दुनू अपन हाथ के, हाथ के अंदर जे माँ, माँ के द्वारा जे मरकत मणि के जे मट्ठा जे रहे, से कहै छथिन जे माँ माँ की करू, तू जे एहन मट्ठा पहिरा देने छै, ओ मट्ठा गरम गरम लगैया, मट्ठा के ठंडा, हाँ, ठंडा करक लेल हम अपन ई दुनू हाथ एहि के अंदर में दऽ रहल छी। आब धीरे धीरे भगवान बाल कृष्ण के साथ में बलराम भैया सेहो और आस पड़ोस के जे मधु मंगल श्रीदामा ई सब सब गोटे धीरे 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 इकट्ठा कर कर धीरे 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 इम्हर कखनो यशोदा मैया जात चलबै छथिन तऽ हुनका पाछामे आबि कऽ पकड़ि कऽ भूख लागल छौ, भूख लागल छौ, सब काज छोड़ि कऽ हुनका स्तनपान करबै छै। जखने माँ देखै छथिन भगवान बाल कृष्ण के वात्सल्य प्रेम सँ वशीभूत भऽ कऽ ओ मोहित भऽ जाइ छै। एक दिन के बात छै जे देखलखिन जे बानर सब इम्हर उम्हर है आंगन के अंदर में, अपने माखन खा रहल छथि आ देखलखिन माँ नहीं है तो ओ बानरो सबके माखन अपन फेंक रहल छथि। एकटा बानर आयल, दूटा बानर आयल, पूरा बानर के झुंड। अतबे में यशोदा मैया आयल, कहलखिन ई की करै छै, ई की करै छै, माखन बानर सबके दै छै। कहलखिन हँ माँ, ई सब तोरा बुझल नहि छौ, एकर सबके कतेक उपकार हमरा ऊपर अछि। त्रेता के समय, त्रेता में रामावतार के समय में बानर सबके बहुत उपकार छलनि। एहि माखन खुआ कऽ ओकर सबके सब उपकार के जेना भगवान ओकरा सबके उपहार दैत हथिन, ओकर फल दैत हथिन। सब बानर सब भगवान के हाथ से ललक माखन खा कऽ एक दिन के बाद छै भगवान के यशोदा मैया माखन के मंथन करे छलखिन हैं और माखन के मंथन करे तो उनका शरीर में सब पसीना निकल लगलन, उनकर माथ के गजरा के फूल नीचा इम्हर उम्हर बिखरल चलन है। भगवान कन्हैया कनुआ सीधा उनका गर्दन पकड़ के माँ माँ हमरा भूख लागल है, भूख लागल है, भूख लागल है, आ उनका दूध पियाबऽ के लेल। आ जखने उनका दूध पियाबऽ के लेल के चूल्हा पर दूध रखने छलखिन हैं, दूध अपने आप जरऽ लगलै, जरऽ लगलै, सीधा कन्हैया के नीचा धऽ देलखिन आ दूध के देखऽ गेलखिन। भगवान कहलखिन जे हमरा से प्रिय तोरा दूध भऽ गेलै, दूध जड़ै छै ओ देखऽ गेली, हमरा भूख लागल छै ओकरा तोरा कोनो ख्याल नहि। जा माँ गेलखिन ताबे तऽ एकटा काज गेला जे ओहिठाम एकटा मुंगड़ी जकाँ पड़ल रहै, ओ मुंगड़ी सब माखन के मटकी के फोड़ि आ ओहिमे सब फोड़ि देला के बाद में जते माखन चलिए इम्हर उम्हर इम्हर उम्हर। ई देखला के बाद में यशोदा मैया से रहल नहि गेलनि हेँ, हम कते मेहनत हमरा होइ छलै, पसीना पसीना भऽ गेल छलै, आ ई माखन के मटकी के फोड़ि देलक। आब ई लोक सब गोपी सब कहैया जे अहाँके कन्हैया बदमाश भऽ गेलै, सही में बदमाश भऽ गेलै, आ एकरा नहि छोड़बै, रुक कन्हैया रुक। आ भगवान दौड़ रहल छै और पाछा पाछा ओतबे में एकटा बांस के छड़ी छलैया, बांस के छड़ी लऽ कऽ पाछा पाछा यशोदा मैया दौड़ रहल छथि, आगा आगा कनुआ, पाछा पाछा इम्हर से उम्हर। कनुआ के पकड़ऽ वाला के जे दुनिया के पकड़ऽ वाला ओकरा के पकड़ सकैया। भगवान दौड़ रहल छथि, पाछा पाछा यशोदा मैया दौड़ रहल छथि, दौड़ रहल छथि एहि घर से लऽ कऽ ओहि घर, ओहि घर से लऽ कऽ ओहि घर। शरीर तऽ हिनकर भारी छलनि हे यशोदा मैया के, आ इम्हर माखन सेहो अथी केने छलै, तऽ श्रम के कारण पसीना युक्त तऽ भइए गेल छलै ने, एनाके एकदम थाकि गेल। तऽ थाकि गेला तकरा बाद में भगवान ओहिठाम एकटा उखड़ि राखल छलैया, ओहि उखड़ के ऊपर में ठाढ़ भऽ गेलखिन। आ जखन ओहि उखड़ के ऊपर में ठाढ़ भऽ गेलखिन कि झट से माँ हुनका पकड़लक, झट से माँ ओकरा पकड़लक, रुक आइ हम तोरा हाथ पैर बान्हि कऽ एहिठाम, तू बहुत बदमाश भऽ गेलै, अपना आपके की तू बुझै छै हैं, अतेक माखन ओहिमे छलैया, सब मटकी के फोड़ि देला तू, पूरा माखन खराब भऽ गेल आ छीट देला तू। जाबे तक तोरा हम बनबो नहि ताबे तक हम छोड़बो नहि। ओहिठाम नजदीकमे डोरी छलैया, ओ डोरीसँ हुनका भेलनि जे एकरा हाथके बान्हि दी, इम्हर उम्हर अखन क्रोध के लिए इम्हर उम्हर अखन भागि जाय। तऽ हमरा घरमे तऽ अखन मस्ती करबे केलक, दोसरो गोपीके घरमे जाके किछु ने किछु उत्पात कर। तऽ उखड़ि के अंदरमे जे छै से हुनका हाथके पाछा कऽ के बान्हऽ के लेल। आब बान्हऽ के लेल डोरी सब बनै छै तऽ बनैत बनैत 2 अंगुल डोरी कम पड़ि जाइ छै। फेर से घर में दोसर डोरी लबै छथि, ओहो डोरी बान्हऽ लगै छथि, ओहो ठाम 2 अंगुल डोरी कम पड़ि जाइ छै। जतेक बेर डोरी लेबऽ जाइ छथि ततेक बेर हुनका होइ छनि जे 2 अंगुल किया डोरी कम पड़ै छै। भगवान कहै छथिन जीव और ब्रह्म के मिलन में दुइये अंगुली दूरी छै। माँ हम ब्रह्म स्वरूप में छी आ तू जीव बुझ कऽ हमरा बनमे तऽ हम कहियो नहि तोरा बनेबो। जखन बुझि गेलखिन माँ बहुत परेशान भऽ गेलै। स्वयं भगवान श्री कृष्ण तकरा बाद में तुरंत अपने आप बन्हा गेलखिन हैं। उनका पेट सदृश उखड़ में जे हाथ बान्हल छनि, दामः दामेन सहितम उदरम बंध बदनाति यह सह दामोदर। एहि प्रकारक भगवान दामोदर लीला कलखिन हैं। दामोदर भगवान की जय। ई लीला करऽ के पाछा तात्पर्य छलनि हैं। इम्हर माँ के भेलै जे आब बन्हा गेल, आब इम्हर उम्हर नहि जायत। आब पाछा उखड़ बान्हल है, हाथ बान्हल है, माँ खोल ना, माँ खोल ना, खोलऽ के तैयार नहीं। यशोदा मैया कहलखिन नहीं, तू बहुत बदमाश भऽ गेला, तोरा किछु सजा भेटक चाही। माँ गेलखिन कोठी में का कनि धान निकालऽ के लेल आयल छलियै, पानि भरनी आयल छलियै, ओकरा फटकऽ लेल देबऽ के छलनि। ताबे तक कनुआ धीरे धीरे आगा आगा जाकऽ हुनका घर के अंदर में यमल और अर्जुन नामक दूटा वृक्ष छलनि हैं। दुनू वृक्ष के बीच में से आब हिनकर शरीर तो उखड़ में बान्हल छलनि हैं, आब दुनू वृक्ष में से निकलि नहीं सकै छलथि हैं। दुनू वृक्ष एकदम सटल सटल दुनू गाछ छलैया। जखने बीच में गेलथि और भगवान के श्री अंग के जेना स्पर्श भेलै, यमल और अर्जुन नामक दुनू वृक्ष धड़ाम से खसल। जखने वृक्ष खसले कि जोर से आवाज भेलै, ध्वनि भेलै, सब दौड़ल, की भेलै की भेलै की भेलै। अतवे में तो देखिए देखियो देखियो, तुरंत माँ आबि कऽ हुनका खोलि रहल छथि। ओहि वृक्ष में से दूटा पुरुष, नल और कुबर, नल कुबर और मणिग्रीव, जे कुबेर के दुनू पुत्र छलखिन हैं। नारद जी हुनका सबके शाप देने छलखिन हैं। एक दिन सरोवर में निर्वस्त्र भक स्नान करे छलथि, ओहि समय में नारद जी एलखिन और नारद जी के एला के बादो में मदोन्मत्त भक, मदिरा पानोन्मत्त भक अपन देवत्व के बिसरि कऽ नारद जी के एला के बादो में ऋषि के अवमानना केलखिन है। ऋषि कहलखिन है देवपुत्र भक अहाँ सब एहि प्रकार कुकृत्य करै छी, जड़वत छी, जाओ हम अहाँ के शाप दै छी जहाँ जड़ बनि जाओ, जड़ भऽ जाओ। नल कुबर और मणिग्रीव नारद जी के बार बार प्रार्थना केलखिन, कहलखिन चिंता नहीं करू, द्वापर में हम तो श्राप दऽ देलहुँ, वृथा न हो ही देव ऋषि वाणी। अहाँ सब जखन भगवान बाल कृष्ण के श्रीअंग के जखन अहाँ के स्पर्श हैत तकरा बाद में अहाँ के स्वयं सद्यः मुक्ति भेटत। वह छथिन नलकुबर और मणिग्रीव। भगवान के श्रीअंग के स्पर्श होते एकदम दिव्य कांतिमय भ क एहि प्रकारक भगवान दामोदर लीला क क यमलार्जुन के उद्धार क देलखिन। दामोदर भगवान की जय। अब धीरे धीरे भगवान इम्हर उम्हर माखन चोरी के लीला कहलखिन। सब अपन मित्र मंडली की देखू, मधुमंगल के कहलखिन मधुमंगल तू देखो में तो एकदम पातर छितर छै। कहलखिन की करू, हमर हमरा माय के तऽ एकैटा गाय कनी दूध बनबै छै, दही लऽ कऽ बाजार में बेचै छै, तऽ ओहिसँ गुजर चलैया। तोरा जकाँ थोड़े तोरा माय के 7 लाख गाय छौ तऽ तोहर माय माखन खुअबै छौ, हमरा के खुआवला है। कहलखिन चिंता नहि कर, तोरा हम माखन खुएबौ। तऽ तू अपना घर में? कहलखिन हाँ अपना घर में नहीं, आब एकटा काज कर, सब गोटे मिलकर एकटा चौर मंडली के निर्माण कर। बाल मंडली हाँ, बाल चौर मंडली का एकटा निर्माण कर आ सब गोटा के घरे घर घरे घर जाके गोपी सब, हाँ, अपने माखन चोरा चोरा के रखने छे, हमरा तोरा नहीं खोबी है। और ई सब गोपी के मन में होइ छलनि हैं जे भगवान, हाँ, कन्हैया हमरा घर में आवत, हमरा घर में आवत। हमर सब गोटा एहि प्रकार के एकटा बाल चौर मंडली क मंडली के स्थापना केलथि। तऽ कहलखिन जे एकटा काज कर, सबसँ पहिले तोरे घर में चोरी करक चाही, तोरे घर में माखन बेसी छै, पहिले जे चोरी करी ने तऽ अपने घर से चोरी करी, जब पकड़ेबो करब तऽ कोनो ज्यादा दंड नहीं भेटत। कहलखिन ठीक छै। यशोदा मैया इम्हर उम्हर छलखिन हेँ, सब बाल मंडली के माखन खुएलथि। कहलखिन भऽ गेलौ तऽ हाँ। तकरा बाद में प्रत्येक गोपी सबके घर में सब सब कोन गोपी आई, जे गोपी के नजर इम्हर उम्हर होइ छलै ओही गोपी के घर में माखन चोरी करऽ के लेल सब गोटे तैयार। और ओ गोपी सब राह देखे छलनि जे भगवान के मंडली केना हमरा घर में हेता और माखन माखन चोरी के लीला करता। ककरा सीख पर बान्हल छलैया, कखनो तऽ उखड़ि पर बैस कऽ, आ मटकी नहि भेटै छलैया तऽ ओहिठाम ठेंगा रहै छलैया, मटकी के फोड़ि देल छलखिन हेँ और अपने खाइ छलखिन हेँ, सब अपन मित्र मंडली के माखन खुअबै छलखिन हेँ। कतेक ठाम तऽ एक दोसर के पीठ पर चढ़ि कऽ, ओकरा पीठ पर ओ, ओकरा पीठ पर ओ, ओकरा पीठ पर ओ चढ़ि कऽ कतेक बेर खसि पड़ै छलैया। आब धीरे धीरे ई लाला के शिकायत यशोदा मैया के आबऽ लगलनि जे हे यशोदा रानी, अहाँके लल्ला बड़ा बदमाश भऽ गेलै, हमरा सब घर में माखन खेबै खाइए तऽ खाइए, ओ सीख के तोड़ि दैया, मटकी के फोड़ि दैया, माखन इम्हर उम्हर कऽ दैया, घर में दहिए दहिए छीट दैया, अहाँ अपना लल्ला के अपना पास में राखू। यशोदा मैया कहै छलखिन हेँ ई सब हमरा घर में कोनो माखन के दही के कमी छै जे हमर लल्ला तोरा घर में जेतो हैं? हमरा 7 लाख गाय, हमरा घर में कोनो माखन के कमी नहीं। आ सीधा आबि कऽ मैया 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 ई सब झूठ बजैया, हम ककरो घर में जाइ छी, हमरा तऽ अहाँ जे दही भात खुअबै छी वएह दही भात खा कऽ हम रहि जाइ छी। आब इस एकरा सबके कहियो जे पकड़ि कऽ देखाबऽ कहियो तऽ हम बात मानी। ओहिमे एकटा गोपी ढीठ छल, कहल कि निश्चित केलक जे जरूर एकरा हम पकड़ि कऽ बतायब। आब इम्हर जखने गोपी जाय लगलै तऽ भगवान ओकरा अंगूठा देखाबै देखाबै। तकरा बाद में ओहि गोपी सब विचार केलक जे इएह गोपी के घर के अंदर में माखन चोरी करके। अब गोपियो विचार केलक जे निश्चित रूप से हमरे घर में ही आयल। एकटा काज केलक जे चौकी के नीचा ओ अपने नुका रहल। आ तकरा बाद में ओ गोपी के बेटो ओहि चौर मंडली में शामिल छल, कहलकै तोरे घर में चोरी करऽ के गेलथि। अब एक दोसर के देह के ऊपर में जखने गेलथि कि भगवान बाल कृष्ण कहलखिन देख हमरा कोनो मनुख के गंध बुझाइया, एहि घर में कतौ ने कतौ मनुख छुपायल छै, इम्हर केओ देख रहल है तऽ कतौ नहि बुझा रहल छै। कहलकै नहि नहि कतौ नहि छै, नहि नहि हमरा बुझाइया कोनो चिन्हल चिन्हल गंध हमरा आबि रहल। आब ओ गोपी और दुबुक के अपन रहि गेल जे हमरा देखै नहि। आ चढ़लथि भगवान धीरे धीरे बच्चा सबके पीठ पर, ओकरा पीठ पर, ओकरा पीठ पर, पिरामिड के रूप में जेना होइ छै। आ तुरंत जखने चढ़लथि आ भगवान ओकर मटकी के जखने हाथ लगेलखिन कि ओ गोपी लकड़ी लऽ कऽ बेंत तैयारे रख, बेंत लऽ कऽ जखने निकलल कि सब भागि गेल, सब भागि गेल तऽ भगवान खसि पड़लथि। भगवान खसि पड़लथि, कहलखिन आइ पकड़ में एलै, आइ पकड़ में एलै, चल हम देखबै छियौ। गोपी के तऽ पहिले कहलखिन जे मनुक्खक गंध आयल, गोपी के तऽ मन ओहिना तमसायल छलैया बहुत। यशोदा कहिया जे हमर बेटा एकदम सयाना भऽ गेलै, आइ हम ओकरा उल्हन दऽ कऽ पता करै छी, देखियौ ओकर बेटा कते बड़का चोर छै, हम पकड़लहुँ ओकरा। और धऽ कऽ बड़का बड़का डेग गरम गरम श्वास धऽ कऽ जा रहल है, आ माथ ऊपर दऽ घूंघट लगा कऽ आ भगवान भगवान बाल कृष्ण के जोर से हाथ पकड़ने, अतबे में हुनकर चौर मंडली सब छिपा गेलै। आ जे गोपी के बेटा रहे से गोपी एकदम ओकरा हो, ये देखियो हमरे कारण ही पकड़ायल है, हमरे कारण ही पकड़ायल है। गोपी दौड़ रहल है, सब पूछ रहल है ई कन्हैया के लऽ कऽ कतऽ जाइ छै? नहीं नहीं यशोदा के, हाँ, यशोदा के विश्वासे नहि होइ छै जे हमर बेटा एतेक चोर है, हमर बेटा एते शरारती है, हाँ, एकरा देखाबऽ हम जाइ छी। अब मानऽ के लेल तैयार नहीं। भगवान बाल कृष्ण के हरी गोपी तोहर हाथ छौ कि लोहा छौ, एते जोर से पकड़ै छै हमर हाथ दुखाइए। गोपी कहलकै कोनो बात नहीं छौ, तोरा दंड भेटक चाहिए। आ इम्हर बार बार कहैत कहलखिन, हे गोपी के एकटा काज कर, तोरा पकड़े के छौ ने, ई हाथ छोड़ा, ई हाथ बहुत भऽ गेल, हम दोसर हाथ दै छी। ततबे में वएह गोपी के बेटा के ई हाथ छोड़ा कऽ, अपन हाथ छोड़ा कऽ ओ गोपी के बेटा के हाथ पकड़ा देलखिन आ दौड़ कऽ अपने आप यशोदा मैया के, माँ माँ, हमरा भूख लागल है, दही भात खुआ, दही भात खुआ। आ बौआ, देखी तऽ कते खिलाइत खिलाइत पसीना पसीना भऽ गेल छै। अपना आँचर से ओकरा मुँह पोछि कऽ ओकरा दही भात खुआ कऽ आ ओ गोपी अपना अपना बच्चा के, ओ बच्चा चुपचाप बजैये आ हाथ पकड़ के जल्दी से, हे यशोदा, अरे यशोदा, देखी तोहर बेटा चोर छौ, तू बतियाई नहीं छले, आइ हम तोहर बेटा के दिखा रहल छी, चोर छौ। कहलखिन, तोहर बेटा चोर छौ आ एकरा घूंघट लागल है आ हमर द्वार के ऊपर में जोर जोर से, हरी यशोदा, हरी यशोदा, देख तोहर बेटा के चोरी करैत हम पकड़ लिया। आ हमर यशोदा मैया के अपने आप हंसी आवे, हमर बेटा तो हमरा साथ में खा रहल है आ ओकरे बेटा को पकड़ने है। अरे यशोदा, अरे यशोदा, देख देख देख। तो दही भात के कटोरी लेते जखन बाहर निकलखिन कि देख रहल छथिन कन्हैया के दही भात खाइत। ओ गोपी एकदम क्रोध में देखिए तऽ आब हाथ ककर पकड़ल तऽ हाथ अपने बेटा के पकड़ल, छोड़लक। आ एहि प्रकारक भगवान गोपी के लज्जा आबि गेलै आ तकरा बाद में पुनः भगवान ओकरा अंगूठा देखबैत भागि गेलखिन। हरी मैया कन्हैया की शिकायत क्या करूं नटखट की, मटकिया ए मटकिया, मटकिया फोड़ दी मेरी, मटकिया फोड़ दी मेरी। हरी मैया कन्हैया की, हरी मैया कन्हैया की शिकायत क्या करूं नटखट की, मटकिया फोड़ दी मेरी, मटकिया फोड़ दी मेरी। ओ हंसाता है, रुलाता है, सुबह मुझे तड़पाता है, मेरा माखन चुराता है। हंसाता है, रुलाता है, मेरा माखन चुराता है, मेरा माखन चुराता है। हरी मैया कन्हैया की, हरी मैया कन्हैया की शिकायत क्या करूं नटखट की, मटकिया फोड़ दी मेरी, मटकिया फोड़ दी मैंने हो। इसमें मेरा ही दोष नहीं है, इन सखियों का बहुत बड़ा दोष है, क्योंकि फंसा कर मुझको बातों में मुझे घर में बुलाती है, मुझे घर में बुलाती है। और अगर इनकार करूं मैया उलहना लेके आती है, उलहना लेके आती है। ये झूठी है जमाने की। भैया ये कहते हैं कि मैं झूठा हूँ, लेकिन ये झूठी जमाने की है। ये झूठी है जमाने की, मिली थी कल मुझे पनघट पे, मिली थी कल मुझे पनघट में, और मुरलिया तोड़ दी मेरी, मुरलिया तोड़ दी मेरी। हरी मैया कन्हैया की, हरी मैया कन्हैया की शिकायत क्या करूं, नटखट की मटकिया तोड़ दी मेरी, मटकिया तोड़ दी मेरी, मटकिया तोड़ दी मेरी, मटकिया तोड़ दी मेरी, मटकिया तोड़ दी मेरी। माखन चोर भगवान की जय। भगवान के काज न सबके घर में मटकी फोड़क। अब धीरे धीरे हिनकर शिकायत और आबऽ लगलनि। जे गोपी सब पानि भर जाय ओकरा ओकर घैल के फोड़ देथिन, ककरो ओकर चुन्नी पकड़ कऽ खींचथिन, कखनो काल के ओकरा पाछा से ढेपा मारथिन। अनेक प्रकारक कुकृत्य। जे केओ पानि भर जाय पाछा में गाछ लग छथि आ एहन एहन ढेपा मारथिन ओकर घैले फूटि जाय। आ सब शिकायत करऽ के लेल सब गोपी सब रोज किछु ने किछु किछु ने किछु किछु ने किछु, लेकिन यशोदा मैया ककरो शिकायत सुनऽ के लेल राजी नहि। हमर बेटा तऽ एहन भइए नहि सकैया, हमर बेटा एहन तऽ सलाना, हमर बेटा एहन शान्त गंभीर तऽ केओ छैहे नहि। सबके अपन बेटा नीक लगै छै की, आ दोसर के बेटा शरारत रहै छै, अपन बेटा नीक रहै छै। वएह यशोदा मैया के धीरे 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 माखन के अनेक प्रकारक लीला के वर्णन छनि। सब यशोदा मैया सबके सबके कहै छथिन, अहाँ सब जतेक शिकायत करऽ के करू, हम अहाँ सबके कोनो शिकायत मानऽ वाली नहि छी। हमर बेटा ककरो घर में चोरी कहिए नहीं सकैया, ओकरा अपना घर के माखन तक खेले नहीं होइ छै। आब धीरे धीरे भगवान के गोचारण के लीला छनि। अब गोचारण से पहले सब गोकुल के अंदर में जते उत्पात भेलै से सब गोपवासी के सबके विचार भेलनि जे आब एहिठाम से ई गाम छोड़ कऽ दोसर गाम में बसी। आ ओहिठाम नजदीके में, गोकुल के नजदीके में सुंदर तुलसी के वन जे वृंदावन के, ओहिठाम सब गोटे ओहिठाम बसऽ गेलथि। ओहिठाम सब भगवान के गोचारण के लीला। आब समय भऽ गेल छै। माँ के कहै छथिन जे हमरा गाय चराबऽ के लेल जायके। माँ कहै छथिन अखन केना जेबऽ? कहलखिन नहि नहि हमरा जाय दे, हमरा आब एहिठाम मोन नहि लगैया, हमर सब दोस्त गाय चरबैया, हमहूँ कनी गाय चराबऽ के लेल जाय। आब जे हमर गाय लऽ कऽ जे जाथिन तऽ सब गोपी सब निंघारि रहल छनि भगवान के। सब गोपी सबके तरफ एक बेर जकरा तरफ नजर देथिन सब हुनका पाछा एकदम चितवन नजर से देख रहल छथि। गाय चरा रहल छथि, गाय के साथ में और जे पशु पक्षी छै सब शांत। आबऽ काल में रोज के काज भऽ गेलै, जहन गो गोधूली बेला रहै छलैया सब गोप गोपी सब ठाढ़ भऽ कऽ और अपना चौकट लग जे आब कन्हैया है, देखियौ कन्हैया के गाय एलै, आब एकटा गाय एलै, दूटा गाय एलै, एना करैत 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 आब कन्हैया आबि रहल अइ। और सुंदर एकटा करिक्का कम्बल कन्हा पर रखने, हाथ में एकटा लकड़ी रखने, आ सबके ककरो तरफ देख कऽ मुस्कुरा रहल छथि, ककरो देख कऽ तिरस्कार कर रहल छथि, ककरो देख कऽ माथा नीचा केने छथि। सबके देख कऽ जकरा जेहन जाहि प्रकारक दृष्टि चलिए सबके तरफ इम्हर गोचारण लीला करैत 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 गाय सब एकदम आनंदित भऽ गेलै। एहि समय में कंस एकटा अपना वत्सासुर नामक असुर के भेजलक। कहलकै ओकरा ज्ञात भऽ गेल छै गोकुल वृंदावन के अंदर में कोनो एहन बच्चा छै। आ ओहि समय में वत्सासुर नाम के एकटा असुर जे छै से बाछा के रूप धारण कऽ कऽ ओही गाय के बीच के अंदर में मिल गेल। भगवान श्री कृष्ण बलराम जी के कहै छथिन जे भैया आ देखियौ ई किछु ने किछु किछु ने किछु ई अपन बछड़ा नहि है, ई कोनो बछड़ा बेसी चंचल बुझाइया। आब इम्हर उम्हर करैत सब गाय सबके साथ में खिलाइत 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 ओ बत्सासुरी विचारे करै छलै जे कखन भगवान बालकृष्ण एकरा असगर में भेटतनि कि ओकरा उठा कऽ बजाय दे। अतिम विचार करैत करैत भगवान धक पाछा से ओकरा दोनों पैर पकड़लक और पैर पकड़ के ऊपर आ एकदम गोल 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 घुमा के नीचा पटक दिलक। जखने पटकलक कि ओकर जे मायावी रूपी जे बछड़ा के छलिए से हटि गेलै और असुर के रूप में मुंह से रुधिर वमन करैत ओकर प्राण छुटलै। एहि प्रकारक गोचारण लीला क्रम में भगवान वत्सासुर के संहार केलखिन। गोपाल भगवान की जय। एहि प्रकारक भगवान लीला करैत करैत एक दिन के बात छै, आगा एकटा गेला तऽ देखलखिन सब गाय सबके प्यास लागल छै एकटा सरोवर के पास में, और भयानक एकटा पक्षी के देखलखिन, बगुला के, बड़का बड़का चाँच और ओकर शरीर तऽ आसमान में जेना छू रहल है तेना। और ओ ओकरा सबके धीरे धीरे जे पानि जे पीबै छलै, ओहि पानि पीबे के समय में बगुला जे छै से इम्हर उम्हर देखैत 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 कहुना भगवान बालकृष्ण के अपना चाँच से पकड़ऽ के लेल विचार केलक। भगवान बुझै छलखिन हेँ जे हमरा मारऽ के लेल आयल है। बक नाम के असुर कंस हमरा, कंस मामा हमरा खेलौना भेजने छथि तऽ खेलऽ तऽ पड़बे करत हमरा ई खेलौना सबसँ। और धक ओ बगुला के चाँच पकड़लक और चाँच पकड़ के एकदम ओकरा शरीर के फाड़ दै छथिन। जखन ओ शरीर के फाड़ै छथिन ओहि के अंदर में से एकटा दिव्य राक्षस निकलै छै, ओकर नाम छै बकासुर। एहि प्रकारक भगवान बगुला के रूप में रहल बकासुर के उद्धार करै छथि। कृष्ण कन्हैया लाल की जय। सब गोटा के साथ में खेलै छथि, गाय चरबै छथि, छोट छोट गाय छै, बछड़ा सब छै, कखनो ओकरा साथ में खेलै छथि, अपना मित्र मंडली सबके साथ में खेल रहल छथि। हाँ, कखनो भूख लगलनि तऽ गाय के दूध लेलथि, ओहिठाम पी लेलथि। सब गोटा के नियम चलैया जे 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 घर से जे किछु अपन लए लै नाश्ता कलेबा जकाँ सबके एकत्रित कऽ कऽ भगवान ओकरा मिश्रण कऽ कऽ तकरा बादमे सबके, हाँ छोट छोट गाय छै, बछड़ा छै, सबके साथ में भगवान आनंदित रूप में खेल रहल छथि। छोटी छोटी गैया छोटी छोटी ग्वाल, छोटी छोटी गैया छोटी छोटी ग्वाल, छोटो सो प्यारो सो नन्नो सो मेरो मदन गोपाल। छोटी छोटी गैया छोटो छोटो छोटी छोटी गैया छोटी छोटी ग्वाल, छोटो सो मेरो मदन गोपाल। छोटी छोटी गैया छोटी छोटी ग्वाल, छोटो सो प्यारो सो नन्नो सो मेरो मदन गोपाल। छोटी छोटी गैया छोटे छोटे ग्वाल, छोटो सो मेरो मदन गोपाल। भगवान के सुंदर दिव्य लीला, गाय बछड़ा सबके साथ में भगवान कखनो ओकरा पूछ पकड़ के, ओकरा सिंग पकड़ के, ओकरा कखनो ओकरा ऊपर में बैस के एकदम आनंद ग्वाल बाल के साथ में गोचारण लीला करे छै। गैया पीछे पीछे ग्वाल, आगे आगे गैया पीछे पीछे ग्वाल, आगे आगे गैया पीछे पीछे ग्वाल, बीच में मेरो मदन गोपाल, बीच में मेरो मदन गोपाल। छोटी छोटी गैया छोटे छोटे ग्वाल, छोटी छोटी गैया छोटे छोटे ग्वाल, छोटो सो प्यारो सो नन्हो सो मेरो मदन गोपाल, नन्हो सो मेरो मदन गोपाल। जय हो। सभी हाथ लगा के तालियों की सेवा करें। बोलिए मदन गोपाल भगवान की। कारी कारी गैया गोरे गोरे ग्वाल, कारी कारी गैया गोरे भाव से गाओ। कारी कारी गैया गोरे गोरे ग्वाल, कारी कारी गैया गोरे गोरे ग्वाल, श्याम वरण मेरो मदन गोपाल, राधे श्याम वरण मेरो मदन गोपाल। छोटी छोटी गैया छोटे छोटे ग्वाल, छोटो सो प्यारो सो नन्हो सो मेरो मेरो मदन गोपाल। जय हो। घास खाए गैया दूध पिए ग्वाल, घास खाए गैया दूध पिए ग्वाल, कन्हैया कन्हैया घास खाए गैया दूध पिए ग्वाल, घास खाए गैया दूध पिए ग्वाल, हे माखन खाए ओ माखन माखन खायो मेरो मदन गोपाल, माखन खाए मेरो मदन गोपाल, छोटी छोटी गैया छोटे छोटे ग्वाल, छोटी छोटी गैया छोटे छोटे ग्वाल, छोटो सो प्यारो सो नन्हो सो मेरो मदन गोपाल, राधे छोटी गैया छोटे छोटे ग्वाल, छोटो सो मेरो मदन गोपाल, प्यारो सो मेरो मदन गोपाल, नन्हो सो मेरो मदन गोपाल। ओ मदन गोपाल की जय। अनेक प्रकार भगवान की लीला, सौम्य सुमधुर लीला, गोचारण के लीला जाइ छथि गाय सबके कतबो गाय थाकल रहै छै भगवान अपन हाथ फेर दै छथिन, ओकर सारा थकान दूर भऽ जाइ छै। और की आनंद आबि रहल छै गोप के, ग्वाल बाल के, मधुमंगल के, श्रीदामा के, सब मस्त भऽ कऽ गोप गोपी सब सब राह देखे देखे देखे। एक दिन के बात छै जे गाय चरबैत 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 एकटा जंगल के एकटा जंगल में पहाड़ी छलै, बहुत दूर सब गाय सब चलि गेल। और जेना पहाड़ी के अंदर में एकटा गुफा बुझेलै, ओहि गुफा के अंदर में गुफा रहे नहीं, ओहिठाम एकटा अजगर सांप रहे और सांप अपन मुंह और तालू के ततेक ऊंचा केने रहे जे जमीन नीचा बुझाय जेना कि जमीने छै आ ऊपर अंतरिक्ष तक बुझेबे नहीं करे किछु। अजगर मुंह बेने और ओही के अंदर में कतेक गाय चलि गेलै, ग्वाल बाल चलि गेलै। भगवान श्री कृष्ण के ऊपर में सबके ततेक प्रेम रहे जे कन्हैया के रहे हमर केओ किछु बिगाड़ नहीं सके। अते श्रद्धा जीव के जावे तक भगवान पर पूर्ण समर्पण के भावना नहीं होइ छै तावे तक भगवान ओकर रक्षा नहीं करै छथिन। भगवान सर्वत्र छथिन, हमरा अहाँके हुनका ऊपर में संपूर्ण श्रद्धा राखऽ के जरूरत है। जाबे श्रद्धा संपूर्ण नहीं रहे छै ताबे तक भगवान रहला के बादो में भगवान कहै छथिन जे आधा अधूरा केस हम अपना हाथ में लेबे नहीं करै छी, जाबे संपूर्ण रूप से क्यों नहीं छोड़ै छै। हैं देखलिए ने द्रौपदी के, द्रौपदी के देखलिए, जाबे तक द्रौपदी के बुझेले जे हम अपन लाज के स्वयं रक्षा कऽ सकै छी ताबे तक भगवान नहीं एलखिन। जहन दुनू हाथे जाबे तक साड़ी पकड़ने रहे ताबे तक भगवान एबे नहीं केलखिन। आब जखन जोर से दुशासन खिंचलकै और द्रौपदी दोनों हाथ उठा कऽ हे कृष्ण द्वारका वासिन जखने केलकन आ भगवान के स्मरण केलकन तकरा बाद में देखियो सामने उदाहरण है ने, नाड़ी बीच साड़ी है कि साड़ी बीच नारी है कि नाड़ी ही साड़ी है कि साड़ी ही नारी है। अरे एकटा दुशासन की सैकड़ों दुशासन आ और खिंचैत खिंचैत हजार हाथी के बल जकरा हाथ में ओकर हाथ कापि रहल छै। प्रत्यक्ष उदाहरण जे द्रौपदी के लाज, जे द्रौपदी जे परित्राता, द्रौपदी के जे परित्राण केलखिन, लज्जा के रक्षण केलखिन ओ कृष्ण। स कृष्ण क्वापि नो गतः, ओ कृष्ण और कतौ नहि गेल छथिन, अहूठाम अखनो छथिन। बात जे हमरा अहाँके हुनका ऊपर में जतेक श्रद्धा भाव चाही ततेक श्रद्धा भाव नहीं होई, तही के कारण हम अहाँ जे गर्भ में रक्षा केलखिन वो बाहर निकलला के बाद में रक्षा नहीं कर दी। गर्भस्थ शिशु बाहर उत्पन्न भऽ कऽ की खेते पीते ओकर पूरा तैयारी कऽ देने छथिन, तऽ बाहर निकलला के बाद आब हम नहीं काम काज करब तऽ हमर पेट नहीं भरत, हमर बाल बच्चा के नहीं पेट भरतै। भगवान कहै छथिन भरू तखन आ। का चिंता मम जीवने यदि हरिर विश्वम्भरो गीयते, यदि हुनकर नाम विश्वम्भर छनि तऽ हमरा चिंता कोन बात के। चिंता अइ अपना आप पर, उनका चिंता तखन होइ छै जहन पूर्ण रूप से श्रद्धा और विश्वास के कमी होइ छै, तखन होइ छै चिंता। यदि पूर्ण रूप से श्रद्धा और विश्वास होई तो ओहिठाम चिंता रहिते नहीं छै, ओहिठाम चिंतन होइ छै। ग्वाल बाल के कोनो चिंता छलैहे नहीं, हमरा की हैत, गाय चलि गेलै ग्वाल बाल, भगवान कहलखिन ई सब तऽ हमरा ऊपर में आश्रित। अघ नाम के एकटा असुर छलैया, अघ के अर्थ होइ छै पाप, अघ के अर्थ होइ छै पाप। और जखन जीव संपूर्ण रूप से भगवान के शरणागति भ जाइ छै तऽ ओहिठाम कोनो पाप रहिए नहि सकै छै। और तकरा बाद में भगवान भगवान के ओ भगवानो ओकरा पाछा पाछा बुझि गेलखिन जे अघासुर है। और जहन गेलखिन तकरा बाद में भगवान अपना स्वरूप के ततेक बड़का बनेलखिन हैं, ततेक बड़का बनलखिन हैं जो अजगर के जबड़ा अपने आप मर्म स्थान फाटऽ लगे, दर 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 के पूरा शरीर ओकरा फाटि गेलै। आ जखने भगवान के श्रीअंग के स्पर्श भेलै ओहिठामसँ ओकर ओहि तत्क्षण माया नष्ट भऽ कऽ असुर के रूप में रुधिर वमन करैत प्राण त्यागलक आ ओहि के अंदर में सब ग्वाल बाल सब बाहर। कृष्ण कन्हैया लाल की जय। एहि प्रकारक भगवान अघासुर के जे छै से सुंदर वध केलखिन। आब तऽ सब गोप गोपी आवे, गोप ग्वाल बाल सब आवे, अपना माय के कहे जे आइ तऽ एना भेलै, आइ तऽ एना भेलै, आइ तऽ एना भेलै। एहि प्रकारक सब जगह चर्चा कन्हैया के आ जे चर्चा केलाके बाद जे आब गोपी सबके भगवान कृष्ण के प्रति जे पूर्ण श्रद्धा वाले तेकर वर्णन। बोल श्री वृंदावन बिहारी लाल की। और एकटा सुंदर सन भजन राखल जा रहल छै और ई भजन विनय पत्रिका से लेल गेलै। आशा है सब गोटे के जरूर नीक लागत। संगीत में राग कौशिक। आ जब जान की नाथ सहाय करे तब कौन बिगार करे नर तेरो। जानकी नाथ सहाय करे तब कौन बिगार करे नर तेरो। जानकी नाथ सहाय। सूरज मंगल आ सूरज मंगल सोम भृग सुत। सूरज मंगल सोम भृग सुत बुध अरु गुरु वरदायक तेरो। सूरज मंगल सोम भृग सुत बुध अरु गुरु वरदायक तेरो। राहु के तो की राहु के तो की नहीं गम में ता। राहु के तो की नहीं गम में ता। संग सनी चर हो तो चेरो। जानकी नाथ सहाय करे तब कौन बिगाड़ करे नर तेरो। जानकी नाथ सहाय। और देखो महाभारत के काल में जहन युद्ध क्रीड़ा में दुष्ट दुशासन आ दुष्ट दुशासन विमल द्रौपदी। दुष्ट दुशासन विमल द्रौपदी। चीर उतारक मंत्र प्रेरो। दुष्ट दुशासन विमल द्रौपदी चीर उतारक मंत्र प्रेरो। जाय सहा जाय सहाय कर करुणा निधि। जखन भगवान के कृपा बरसै छै तऽ जरूर भक्त के लाज नहि मिटै छै। जाकी सहाय कर करुणा निधि ताके जगत में भाग बढ़े। जानकी नाथ सहाय करे तब कौन बिगाड़ करे नर तेरो। जानकी नाथ सहाय। और देखो गर्भ में राखियो परीक्षित राजा, गर्भ में राखियो आ गर्भ में राखियो परीक्षित राजा। अश्वत्थामा जब अस्त्र प्रेरो, गर्भ में राखियो परीक्षित राजा। अश्वत्थामा जब अस्त्र प्रेरो। और भारत में भारत में भर के अंडा, भारत में भारत में भरोही के अंडा, तापर गज का घंटा घेरो। जानकी नाथ सहाय करे तब कौन बिगाड़ करे नर तेरो। जानकी नाथ सहाय। जाकी सहाय जाकी सहाय कड़ी करुणा निधि, जाकी सहाय करी करुणा निधि ताके जगत में भाग बरेरो। जाकी सहाय करी करुणा निधि ताके जगत में भाग बरेरो। रघुवंशी रघुवंशी संतन सुखदाई, रघुवंशी रघुवंशी संतन सुखदाई तुलसीदास चरण को चेरो। जानकी नाथ सहाय करे तब कौन बिगाड़ करे नर तेरो। जानकी नाथ सहाय करे तब कौन बिगाड़ करे नर तेरो। जानकी नाथ सहाय करे तब कौन बिगाड़ करे नर तेरो। जानकी नाथ जानकी नाथ जानकी नाथ। जानकीनाथ भगवान की जय। तथाघ वदनान मृत्यु रक्षित्वा वत्सपालकान् सरित पुलिनमानीय भगवानिदमब्रवीत्। तथा अघ वदनान मृत्यु, जन अघासुर के मुख सँ, मृत्यु के मुख सँ सब अपन ग्वाल बाल के बचेले। रक्षित्वा वत्सपालकान, सब बाल गोपाल सबके साथ में गाय के बछड़ा के सब बचेले। सरित पुलिन मानीय, और तकरा बाद में ओहिठाम सरोवर के पास में आनि कऽ सब गोटा पानि तानि पी कऽ मुँह कान धो कऽ तकरा बाद में अपन घर के तरफ प्रयाण केलक। रोज के आब ई सब चर्चा सुनला के बाद तऽ सबके मन में जेना भय भऽ गेल छै, जखन जाइए तखन किछु ने किछु किछु ने किछु होइ छै। आब एक दिन के बात छै, ब्रह्मा जी के भेलन जे भगवान नारायण कृष्णावतार लेलथि कि नहि लेलथि। आ सुनो में आबि रहल है जे कृष्णावतार लेलथि तऽ ग्वाल बाल के संग में हिनका मोह भेलनि जे वास्तव में भगवान नारायण ग्वाल बाल के संग में केना खेलाइ छथि। और एक दिन के बात छै कि दुपहरिया के टाइम छलैया, सब ग्वाल बाल सब मिल के मर गाय चरि रहल है, कनी दूर चलि गेलै। मध्यान्ह काल के समय छलैया, सब अपना अपना घर से जे किछु। अब सब दिन भगवान सब गोटा के घर के पूछथिन, मधुमंगल कहियो लाबै नहि। बार बार कहथिन मधुमंगल कही हमरा घर पर तऽ रहिते नहि जे हम किछु लायब। आइ मधुमंगल अपना माय के कहने रहे, तऽ 3 दिन के बसिया छास ओकर माय माटि के बड़की के अंदर में देने, और सब सब गोटा के पास में जे किछु लेला से भगवान सब गोटा केओ खीर लेने अइ, केओ माखन लेने अइ, केओ मिश्री लेने अइ, केओ पूरी लेने अइ, सब गोटा के मिश्रण करैत मधु मंगल के मन में भेलै कि रोज कतेक सुंदर स्वाद हमरा कन्हैया खुअबैया, और आइ हम ओकरा 3 दिन के बसिया छाछ ओहि के अंदर में मट्ठा छाछ ओहि के अंदर मिलेबै, पूरा स्वाद खराब भऽ जेतै। जन सब गोटा के आइयो पूछलखिन मधुमंगल आइ अहाँ की लेलहुँ, आइ अहाँके माँ की भेजला? जखने कहलखिन कि ओ जे माटि के बड़की छलियै से नुकाबऽ लागल। भगवान बुझि गेलखिन जे आइ जरूर एकरा माय किछु ने किछु भेजलकैया। आब ई विचार केलक जे हमर जे छाछ एहिके अंदर में जे मिलत तऽ सब प्रसाद खराब भऽ जेतै। जी प्रसाद में भगवान हाथ लगबै छलखिन ओ अमृत स्वरूप भऽ जाइ छलियै। आइ ओ प्रसाद खराब भऽ जेतै ई विचार करैत मधुमंगल की केलक तऽ झट झट से कनि दूर भऽ कऽ आ बड़की के अपने आप पीबऽ लगलै। आ जल्दी जल्दी जे पीबऽ लगलै कि मधुमंगल के एहिठाम से धीरे धीरे छास खसऽ लगलै। अब भगवान के तऽ प्रेम चाही। भगवान झट द ओकरा गाल में अपन जीह लगा के ओकरा लेलहा छास पीवा लगला। अरे इम्हर ब्रह्मा जी छलखिन हैं, ब्रह्मा जी के भेलन जे भगवान नारायण ग्वाल बाल के रूप में आबि गेल छथि, कनि हिनका देखिए। ओही समय में मधुमंगल के मुखारविंद से निःसृत छास के जे भगवान ग्रहण करे छलखिन हैं, ओतबे में ब्रह्मा जी के भेले एकटा ब्राह्मण के बच्चा, दुभर पातर बच्चा। ब्रह्मा जी बुझि गेलखिन जे ओकरा घर में लेलहा छास के भगवान चाटि रहल छै, ई कोनो भगवान नहीं भऽ सकै छै। वैष्णवी माया के ततेक बड़का प्रादुर्भाव जो एहिठाम रहला के बादो में क्या गर्गाचार्य हन वैष्णवी माया के वशीभूत भऽ गेला, यशोदा मैया वसुदेव सब वैष्णवी माया के वशीभूत भऽ गेल, ब्रह्मा जी सेहो वैष्णवी माया के वशीभूत भऽ गेला। कहलखिन यदि ई हेता तऽ हिनका किछु परीक्षा करी। यदि हेता तऽ हिनका सब ग्वाल बाल के जे छै से हम ब्रह्मलोक लऽ जायब। अपने आप भगवान बुझि गेलखिन। गाय सब तऽ कनिक आगा निकलि गेल छलियै, गाय बछड़ा और भगवान मधुमंगल के साथ में सेहो कनिक हल्का दूर ताबे तक अबै छै तऽ देखै छै जे किछु नहि। आ इम्हर कनिक एला तऽ एकरा सबके देखत आब मधुमंगलो। भगवान बुझि गेलखिन ब्रह्मा जी हमरा आयल छथि, हमरा परीक्षा लेबऽ के लेल आयल छथि। ब्रह्मा जी के भेलनि जब आधा घटी, आधा घटी अर्थात हम गाय सबके अपना लोक में ब्रह्म लोक में ल जाए। यदि हेता नारायण हेता तो जरूर किछु न किछु किछु न किछु लीला करता। सब गाय के बछड़ा के ग्वाल बाल के सब के अपना। अब इस समय बड़ा सुंदर भगवान के सर्वम विष्णुमयम जगत। भगवान बुझलखिन ग्वाल बाल के लऽ गेलै। जतेक ग्वाल बाल छलिए सब ग्वाल बाल के रूप में भगवान अपन रूप है, गाय के रूप में, बछड़ा के रूप में, बाछी के रूप में, हाँ सब ग्वाल बाल के रूप में भगवान अपने आप। यावत वत्सप वत्स काल वपुर यावत करांग्र्याधिकम यावद यष्टि विषाण वेणुदलशिग यावद विभूषांबरम यावद चील गुणाभिधाकृतिवयो यावद विहारादिकम सर्वं विष्णुमयं गिरोऽङ्गवदजः सर्वस्वरूपो बभौ सर्वं विष्णुमयं गिरोऽङ्गवदजः सर्वस्वरूपो बभौ। यावत वत्सप वत्स कल्प वपुर, जतेक दिन तक ब्रह्मा जी लगले ताबे तक वत्सप वत्स बछड़ा गाय बाछी सबके रूप में। और यावद यष्टि विषाण वेणुदल शिग, लकड़ियों तक के अपना रूप में धरलखिन। यष्टि लकड़ी जतेक जेहन छलैया सब रूप में। और उतबे नहीं, जे ग्वाल बाल जई प्रकार के चेष्टा करे छलैया, जई प्रकार के विहार करे छलैया, यावत झील गुणाभिदा कृतिवयो कृतिवय, जतेक टाके जे ग्वाल छलैया ने ओकरा से कनिक बड़का ने ओकरा से कोनो छोट। यावत विहारादिकम, और जहिना वो अपना घर के अंदर में आहार विहार करे चलिए तदवत कियो बुझ नहीं सकैया जो ग्वाल नहीं छै। सर्वं विष्णुमयं गिरोंगवरजः, जे देखी से सब विष्णु, जे देखी गाय विष्णु, ग्वाल विष्णु, बाल विष्णु, सब। हाँ सर्वं विष्णुमयं गिरोंगवदजः सर्वस्वरूपो बभो, सब भगवान विष्णु। और आधा घटी ब्रह्मा जी के आधा घटी यानी कि पृथ्वी लोक के लिए तो 6 महीना भ गेल। अतबे में एकटा गोप के अपना कन्या के विवाह करऽ के लेल छलनि। ओ गेलखिन गर्गाचार्य लग अपना बेटी के कुंडली लऽ कऽ जे हे गर्गाचार्य देखू तऽ ई गोप हमरा बेटी के लेल ठीक रहत कि नहीं ठीक रहत। आ जखन गर्गाचार्य पर कुंडली देखलखिन तऽ देखलखिन जखन के गोप साक्षात विष्णु स्वरूप में, हा साक्षात कृष्ण स्वरूप में। कहलखिन जल्दी कह लिअ, अखन जतेक जल्दी कह लेब ततेक जल्दी अहाँ के बेटी के विवाह साक्षात नारायण से भऽ जायत। और तुरंत ब्रह्मा जी के जहन आधा घटी बितलनि और आधा घटी बितला के बाद देखलखिन नीचा देख रहल छै जतेक ग्वाल बाल के बछड़ा के बाछी के ऊपर लऽ गेला ततबे नीचा छै। ब्रह्मा जी योग दृष्टि से देखे छथिन तऽ सब जगह सर्वम विष्णुमय। एलथि नीचा, भगवान के सामने प्रार्थना केलथि, हमरा से बहुत बड़का अपराध भऽ गेल, कनिक एकटा हमरा मोह भेल और हम अपने के परीक्षा लेबऽ के लेल विचार केलहुँ और ओहि परीक्षा लेबऽ के फलस्वरूप में अपने के अतेक समय ज्ञात छलनि हेँ ब्रह्मा जी के हमर अर्ध घटी जे छै से पृथ्वी लोक लेल कतेक समय है। अतेक समय अपने के गाय बनऽ पड़ल, बछड़ा बनऽ पड़ल, बाछी बनऽ पड़ल, ग्वाल बनऽ पड़ल, लकड़ी बनऽ पड़ल। हे भगवान हमरा क्षमा कर दिअ, हमरा क्षमा कर दिअ। अहीं समस्त जगत छी, पृथ्वी अहीं छी, अंतरिक्ष अहीं छी, वायु अहीं छी, आकाश अहीं छी, हाँ सब चीज जतेक समस्त जीव चराचर जीव सब अहीं छी। हमरा से जे गलती भेल है तकरा तुरंत ब्रह्मा जी ग्वाल बाल के लेलथि और एहिठाम चतुरान शंख चतुरान हंस के ऊपर में विराजमान भऽ कऽ भगवान की स्तुति कर रहल छथि। नौमीड्यते भ्रवपुषे तड़िदम्बराय गुञ्जावदंस परिपेच्छल सन्मुखाय वन्यस्त्रजे कलभवेत्र विषाणवेणु लक्ष्मीश्रियै मृदुपदे पशुपाङ्गजाय लक्ष्मीश्रियै मृदुपदे पशुपाङ्गजाय। हे लक्ष्मीनाथ, लक्ष्मी श्रिये, हे लक्ष्मी के नाथ, हे लक्ष्मीकांत, हमरा लेल अपने के ई सब करऽ पड़ल। हमर जे किछु अपराध भेलै तकरा हमरा क्षमा करू। और दंडवत अनेक प्रकारक स्तुति करै छथिन ब्रह्मा जी के भगवान स्वयं। अब ग्वाल बाल के अलग कऽ कऽ हुनका सशंख चक्रम शकिरीट कुंडलम के रूप में दर्शन दै छथिन और तकरा बाद में कहै छथिन जे ब्रह्मा जी जाओ। ब्रह्मा जी के बहुत खेद होइ छै, हम किनकर परीक्षा लेलहुँ। मने मन भगवान नारायण के वंदन करैत ओहिठामसँ अपना लोक में जाइ छथि आ तकरा बाद में जहिना भगवान जय रूप में देने छलखिन तहिना स्वयं ओ रूप में अपना अंदर में अपना गुण के, अपना रूप के, अपना लक्षण के, अपना स्वरूप के एक भगवान के नाम छनि योगेश्वर। योग के ओ ईश्वर छै। योग में एकटा एहन प्रक्रिया होइ छै, परकार परकाय प्रवेशनम अंतर्धानम खेचरत्वम बहुकाय प्रकाशनम गुटिका पादुका पद्मावती मधुमती तथा। योग के एहन प्रक्रिया होइ छै जाहिठाम बैसल बैसल जीव अंतर्ध्यान दोसर ठाम चलि जाइ छै। अंतर्धानम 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 खेचरत्वम खम आकाशम चरति यह स खेचरत्व। मतलब आकाश में जे यहाँ कतेक ऋषि मुनि के टेलीविजन के माध्यम से हम अहाँ देखैत रही छी। खेचरत्वम आकाश मार्ग सो शब्द योग के प्रक्रिया छै। अणिमा लघिमा हाँ पराकाष्ठा एकर सबके ई सिद्धि सबके नियम छै। ओहि नियम के जे योगी पालन करै छै तऽ भगवान श्री कृष्ण तऽ योगियों के योगी छै। परकाय प्रवेशनम बहुकाय प्रके प्रवेशनम, एक ही जगह पर अनेक शरीर में अलग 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 रूप में हुअक सेहो ई लक्षण परकाय प्रवेशन। एहि प्रकारक ब्रह्मा जी के मोह आ ब्रह्मा जी के मोह के नाश केलखिन। एक दिन के बाद छै जे गाय चरबैत चरबैत एकटा जंगल में गेला तो जंगल में गेला के बाद में तारक गाछ के ततेक सुगंध आबऽ लगलै। आ तरकुन होइ छै ने, तरकुन, तरकुन के बड़ा सुगंध अबै छै। ओ पूरा ताल वन छलैया, ओहिठाम से जे निकले तऽ एकदम तरकुन के सुगंध एकदम मस्त भए जाइ छै। कन्हैया कन्हैया तरकुन खाय के इच्छा है। ओहिमे एकटा गदहा के रूप में धेनुकासुर नाम के असुर जे छै से ताल वन के अंदर में रहै छलैया। और ओतबे नहीं, ओकर बहुत सारा अनुचर ओकर ओहि वन के अंदर में रक्षा करै छलियै। जे ओहि वन के अंदर में जाइ छलियै ओकरा मारि दै छलियै। इसलिए छै तऽ बड़ा सुंदर सुंदर ताल, लेकिन एहिके अन्दरमे एकटा गदहा रहै छौ, ओ गदहा ककरो जे छै से ओहि तालके खाए नहि दै छै। भगवान बुझि गेलखिन आब एकर उद्धार करऽ के समय आबि गेलै। ताल वन के अंदर में प्रवेश केलथि और बलराम जी महाराज जी कहलखिन जे भैया हम तो बहुत लीला केलहुँ, एहि बेर अहाँके लीला करऽ के तैयारी है। दुनू गोटे विचार केलथि। ताल वन में जहन प्रवेश केलथि, ओहिमे जे सबसँ बड़का जे ताल छलैया ओ तार के कहलखिन जे बलदाव भैया ई ताल के फल के नीचा गिराओ, सब गोटे ताल फल के खा के एकदम आनंदित होई। बलदाव भैया जखने हिलेलखिन धड़ाम धड़ाम के खसऽ लगलै ताल। बहुत दिन के छलैया, सब जते ग्वाल बाल आयल सब ग्वाल बाल आबि कऽ तार के फोड़ि कऽ खाए लागल। जखने खाए लागल कि ओहिके अंदर में जे गर्दभ स्वरूप में जे धेनुकासुर छलैया ओ गर्दभ आबि कऽ तेना हिन हिना कऽ जेना कि एकदम इम्हर उम्हर कऽ कऽ पूरा ग्वाल बाल के मंडली के अंदर में तहलका मचा देलकै। अब तहलका मचला के बाद में ओकर स्थिति भगवान श्री कृष्ण बुझि गेलखिन। कहलखिन ई गदहा जेनाकि इम्हर उम्हर कह रहल है, भगवान के ऊपर में नजर गरा रहल है कि दुलत्ती मारत के तुरंत बलदाव भैया ओकरा दुनू पैर के पाछा पकड़लक और पैर के पाछा पकड़ के ना ना घुमा के जे सबसे बड़का ताल चलिए वही गाछ के ऊपर में पटकले, जोर से फेंकलक। ओहि गाछ के ऊपर में जखनी लगले कि ताल के गाछ धड़ाम के खसले, ओकरा खसैत कएटा ताल के गाछ खसले आ धेनुकासुर के मुख से रक्त निकले तो ओहिठाम मरि गेल। आ तकरा बाद में सब ग्वाल बाल कृष्ण कन्हैया लाल की जय, कृष्ण कन्हैया लाल की जय प्रकार सब जे छै से ताल के फल खाए लागल। भगवान के अनेक प्रकार के लीला। गर्मी के समय चलैया, एक दिन ग्वाल बाल सब गाय सब जमुना जी के जल के लेल, एकदम गर्मी के समय छलैया, प्यास से व्याकुल भऽ कऽ जमुना जी के जल में आगा बढ़ि गेल और आगा जे बढ़ल तो ई जल के अंदर में एकटा कुंड छलैया जमुना जी के अंदर में, ओ कालीय कुंड के रूप में जमुना जी के जल के अंदर में कुंड जे छलैया सो ई कुंड के अंदर में तेहन जल भऽ गेल छलैया, बेटा कालीय नाग रहै छलैया और कालीय नाग के अंदर में ततेक विषैला जल छलैया जो ओ उबलऽ लगैत, जमुना महारानी के पानि उबलऽ लगैत आ ओकरा उबलऽ के विष के हवा के कारण ऊपर से जे जाय वाला पशु पक्षी छलैया सेहो पशु पक्षी कतेक पशु पक्षी जमुना जी के अंदर में खसै छलैया। कालिन्द्यां कलियस्या सिद्र्यदः कश्चिद् विषाग्निना स्रप्यमाणपया यस्मिन् पतन्ति उपरिगा खगा। पतन्ति उपरिगाः खगाः, खगाः पक्षी, पक्षियों के एक नाम छै खग, खग के अर्थ होइ छै खगम चरती इति, हाँ जे आकाश में विचरण करे छै ओकरा खग कहै छै। तो कालिन्द्याः कलियस्यासीद हृदः कश्चित विषाग्निना, ओहि कुंड के जल ततेक विषाग्नि भऽ गेल छलैया जे श्रव्यमाण मया यस्मिन, कियो जे ओकरा पान करै छलैया ओतबे नहि आ ओहि के अंदर में जे हवा के अंदर में तते दूषितता छलै जे सब मरि जाइ छै, सब झुलसि कऽ गिर पड़ै छै। ओहि समय में किछु गाय और ग्वाल बाल प्यास के कारण ओ जे कालीय कुंड के जलपान केलक, जलपान करैत ओहिठाम मरि गेल, गाय मरि गेल, ग्वाल बाल मरि गेल, सब जगह हाहाकार मचल, गाय मरि गेलै, ग्वाल बाल मरि गेल। भगवान ओहिठाम अबै छथि और भगवान अपना दृष्टिसँ अपना दृष्टि से सब ग्वाल बाल के भगवान के दृष्टि में अमृत रहे छै। तैं अमृत अमृत दृष्टि भगवान के अमित दृष्टि कहल गेल छै। अपना दृष्टि से ग्वाल बाल के गाय के आब जीवित कऽ देलखिन। जीवित कऽ देला के बाद में कहलखिन जे आब ई जल के अंदर में ई कालिय नाग, ई कालिय नाग के बाहर निकालब जल। कतेक ठाम तऽ वर्णन भेटै छै जे भगवान खेलाइ छलथि हेँ और खेलैत खेलैत गेंद फेंक देलखिन, सेहो कतेक ठाम वर्णन भेटै छै। जब भागवत जी के अंदर में वर्णन छै जे भगवान ही काली नाग के उद्धार करक लेल सर्वप्रथम तो ग्वाल बाल गाय के जीवित केलथि और तकरा बाद में ओहि कुंड के अंदर में स्वयं प्रवेश केलथि और जखने प्रवेश केलथि कि भगवान के शरीर के हिलकोर से पूरा यमुना जी के जल एकदम इम्हर उम्हर इम्हर उम्हर और जे खौलैत जल के अंदर में जे भगवान अंदर जे विराजमान भगलक, ओहि के बाद में जखनी देखलक काली नाग एकटा छोट बच्चा, सुंदर ओकर अंग कांति, श्यामल स्वरूप, सुंदर रूप के देख कऽ काली नाग मुग्ध भऽ गेल। और मुग्ध भऽ गेल नहीं, देख रहल है ई बच्चा किया के अंदर में चलि आयल है, ई आयल ई मरि जायत। लेकिन भगवान अपना हाथ से जखने जल के हिलकोर करै छथिन तऽ एकटा नाग के एकटा नाम होइ छै भोग। नाग के एकटा नाम छै भोग, अर्थात नाग जकरा कुदृष्टि से देखै छै ओकर भोग भोग लै छै। नाग सब जगह हमेशा नहि ककरो डंस मारै छै। नाग या तऽ कोनो पैर से पिचा कऽ कोनो जानवर जानवर के शरीर से खूर से पिचा जाइ छै, भूख लागल रहै छै, दांत बढ़ि गेल रहै छै, विष के मात्रा ज्यादा भऽ जाइ छै, या पूर्व जन्म के बैर होइ छै, या ओकरा मारने होइ छै, ताहि के कारण जे छै से सर्प ग्रहण करै छै। भगवान श्री कृष्ण जे जल के अंदर में जे हिलकोर करे छथि तकरा कारण ओ की केलक तऽ कालिय नाग भगवान कृष्ण के अपना शरीर के अंदर में लपेट लेलक। आ जखना जखन भगवान श्री कृष्ण के शरीर में लपेट लेलक तऽ भगवान अपना शरीर के फैलावऽ लगलनि। और जखन भगवान अपना शरीर के फैलावऽ लगलनि कि कालिय नाग के मर्म स्थान फाटऽ लगलै, ओकर शरीर फाटऽ लगलै। आब ई कालिय नाग बुझि रहल है जे केओ साधारण पुरुष नहीं, ये हम कोनो साधारण छियै। ओकरा तऽ 100 फन रहे। आर इम्हर उम्हर इम्हर जखन मर्म स्थान फाटऽ लगलै कि अपना मुख से जहर निकालऽ लागल आ जहर निकालि कऽ क्रोध स्वरूप में, नाग क्रोध छै, नाग के रूप होइ छै क्रोध रूप, जहर के कारण ओकरा शरीर के अंदर में क्रोध होइ छै, फुफकार करऽ लागल, बारंबार बारंबार फुफकार करऽ लागल। भगवान अपना शरीर के ततेक विशाल बनेला, ओकर जे शरीर फाटऽ लगलै आ फटैत फटैत धीरे धीरे अपना शरीर के सूक्ष्म रूप में कऽ कऽ ओकरा अंग पर से चढ़ि कऽ आ ओकरा मस्तक के ऊपर में चलि और मस्तक ऊपर में चलि कऽ जे मुख ओकरा विष के वमन करै ओहि मस्तक के ऊपर में ओकरा पैर देथिन, ओकरा ओहि पैर देथिन, दोसर वमन करे विष के ओकरा ऊपर में पैर देथिन। एना जे मुख ऊपर उठे तकरा ऊपर में पैर देथिन, जे मुख इम्हर हो तकरा ऊपर में पैर देथिन। आ इम्हर इम्हर कालिय नाग के मारक लेल यानी कि जमुना जी में भगवान श्री कृष्ण जे गेलखिन तऽ इम्हर ग्वाल बाल यशोदा मैया और तकरा बाद में नंद बाबा के जे हालत भेलै सब तांडव गति मुंडन पर नाचत गिरधारी, ये तांडव गति मुंडन पर नाचत गिरधारी, तांडव गति मुंडन पर नाचि रहल छथि भगवान, तांडव कर रहल छथि। तांडव गति मुंडन पर नाचत गिरधारी, फम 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 पग पटकत फम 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 बननि पर भीम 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 विनती करत फम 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 भीम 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 विनती करत नाग भीम भीम विनती करत नाग बलुहारी, तांडव गति मुंडन पर नाचत गिरधारी, तांडव गति मुंडन पर नाचत गिरधारी। ससक ससक सनकादिक नंदन नारद मुनि ससक ससक सनकादिक नंदन नारद मम मम महादेव मम मम महादेव बम बम बलिहारी, तांडव गति मुंडन पर नाचत गिरधारी, तांडव गति मुंडन पर नाचत गिरधारी। विविध विविध विद्याधर दम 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 देव सकल, विविध विविध विद्याधर दम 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 देव सकल, विविध विविध विद्याधर दम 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 देव सकल गम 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 मुनि गंधर्व गम पर नाचत गिरधारी। तांडव गति मुंडन पर नाचत गिरधारी। तांडव गति मुंडन पर नाचत गिरधारी। सूरदास प्रभु की वाणी, सूरदास प्रभु की वाणी, क्यों क्यों कि न हो न जाने। सूरदास प्रभु की वाणी, क्यों क्यों कि न हो न जाने। चम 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 चरण पर, चम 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 चरण पर, निर्भय कियो काली। तांडव गति मुंडन पर नाचत गिरधारी। तांडव गति मुंडन पर नाचत गिरधारी। तांडव गति मुंडन पर नाचत गिर मुंडन पर, तांडव गति मुंडन पर नाचत गिरधारी, गिरधारी। गिरधारी भगवान की जय। तच्चित्र पत्र तांडव विरुग्ण फणाद पत्रो रक्तं मुखैरुर्वमन्द्रिबभ नगात्रः। तच्चित्र तांडव भगवान केहन नृत्य करै छथिन, हाँ? अखन कतेक सुंदर गेलखिन हैं। तांडव गति मुंडन पर नाचत गिरधारी। तांडव गति मुंडन पर नाचत गिरधारी। तांडव गति मुंडन पर नाचत गिरधारी। बम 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 बग बट गद बम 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 भननि पर, बम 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 बग बट गद बम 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 भननि पर। भीम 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 बिनत करत, भीम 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 बिनत करत नाग बतुहारी। तांडव गति मुंडन पर नाचत गिरधारी। तांडव गति मुंडन पर नाचत गिरधारी। स्मृत्वा चराचर गुरुं पुरुषं पुराणं नारायणं तमरणं मनसा जगाम। तच्चित्र तांडव विरुग्ण फणाद पत्रो, जे मुख इम्हर उम्हर सब मुख के ऊपर भगवान अपन पद चिन्ह चरण धरा। रक्तम मुखैरुर्वमान, आ भगवान के चरण कमल पड़े तो भगवान जी तांडव के नृत्य करल छथि, मुख सब रुधिर वमनम, रक्त अपने आप वमन भरे छै, भऽ रहल छै। आ एहन समय में मुख से रक्त भऽ रहल छै ने, भगवान के भार के सहन करत? भगवान के शरीर में तो संपूर्ण ब्रह्मांड छै, के एहन है जे ब्रह्मा ब्रह्मांड के भार के सहन करत? और कालिय नाग, कालिय नाग ब्रह्मांड के भार सहन करत? हाँ, जे शेष नाग भगवान के भार सहन करे में कखनो विचलित भऽ जाइ छथि। भगवान अपना शरीर के भार से कालिय नाग के मुख के ऊपर में अपन चरण चिन्ह दे। स्मृत्वा चराचर गुरुम, याद करैया, हे नाथ, आब हम बुझि गेलहुँ अहाँ के छी। हमरा मस्तक के ऊपर में नृत्य करऽ वाला और क्यों नहीं भऽ सकै छी, नारायण के सिवा और क्यों भइए नहीं सकै छी। आब हमर रक्षा करू, अहीं के सृष्टि में तो हमहूँ छी। ई जहर अहीं के देलहा है, ई शरीर अहीं के देलहा है, अहीं प्रकृति और पुरुष स्वरूप में छी, अहीं समस्त जगत के गुरु छी, हमर रक्षा करू। स्मृत्वा चराचर गुरुम पुरुषम पुराणम नारायणम तमरणम मनसा जगाम। नारायणम तमरणम, हमर क्षमा करू, हमरा मारू नहीं, हमरा मारू नहीं, हमरा बचाओ, हमरा प्राण की रक्षा करू। मनसा जगाम, मन से भगवान नारायण के चरण कमल में। अब इमर सब देख रहल है यशोदा मैया के तो हालत खराब, छोड़ छोड़ हमरा कूदा दे, अब हमर बेटा के अंदर में हम चल जाए, हम चल जाए, हम चल जाए। सब देख रहल है भगवान काली दह के अंदर में नृत्य कर रहल छै। अतिक में नाग पत्नी सब भगवान के प्रार्थना करै छथिन, हम अहाँ के सामने यहाँ जेकरा काली नाग के जे दंड दिलिए से ठीक केलिए। ई बड़ा क्रोधी छल, ई अनेक प्रकार के अकारण मृत्यु के, अकारण प्राणी के मृत्यु के कारण बने छै। एकरा जे अहाँ जे केलियै से नीक केलियै। हम अहाँके हमसब सच्चा हृदयसँ हम अहाँके प्रार्थना करै छी, हिनका अहाँ छोड़ि दियौ ना। जे हिनका अहाँ दंड देबऽ के छलनि हेँ हिनका तऽ अहाँ दंड देलियनि, आब हिनका छोड़ि दियौ। अनेक प्रकार के नाग पत्नी सब स्तुति करै छथिन। भगवान भक्त वत्सल छथिन। नाग पत्नी के स्तुति से भगवान प्रसन्न भए छथिन। हे नाग पत्नी, अहाँ के स्तुति से हम प्रसन्न छी। भगवान नीचा अबै छथिन, कहै छथिन जे हे कालिय नाग सेहो भगवान के स्तुति करै छै, अहाँ प्रकृति पुरुष स्वरूप में छी। हमर तऽ जीवे, हमर जन्मे एहि विष के साथ में, विषम धरती ते विषधरा, हमर काज एहि विष के धारण के निहार, हमर वंश के परंपरा क्रोध के रूप में। हे भगवान, जहिना सबके अहाँ जन्म दै छी तहिना हमरो जन्म दै छी। जाउ, जहिना सबके अहाँ पालन करै छी तेना हमरो पालन करू। अपने से कोनो बात छुपल नहीं है। हम गरुड़ के भय से एहिठाम जे छै से विराजमान छी। कहलखिन भगवान एकटा काज करू, ई अहाँ के जहर के कारण यमुना महारानी के संपूर्ण जल जे छै से विषाक्त भऽ गेल छै। आब एहिठाम से अहाँ जाउ और जाके समुद्र के अंदर में निवास करू और अहाँ के मस्तक पर हमर चरण के चिन्ह, भगवान के चरण के चिन्ह आरंभे में हम वर्णन केलहुँ। भगवान के चरण के अंदर में कमल के चिन्ह छनि, भगवान के चरण के अंदर में यव के चिन्ह छनि, भगवान के चरण के अंदर में चक्र के चिन्ह छनि। श्री वत्स चक्र सुशोभित भगवान के चरण कमल छनि। भगवान कहै छथिन जे हमर चरण स्पर्श भऽ गेलै आब अहाँके मस्तक पर, आब अहाँके गरुड़ महाराज सँ डरऽ के जरूरत नहीं है। गरुड़ महाराज एक बेर एहन समय छलैया जे गरुड़ महाराज के द्वारा हिनका अपराध भऽ गेलै। गरुड़ महाराज सब सांप के खा जाथिन, सांप सब गेल ब्रह्मा जी के पास में। आ ब्रह्मा जी कहलखिन जे चिंता नहीं करू, कते के खाइ छलै कतेक सांप के गरुड़ महाराज इम्हर उम्हर छोड़ि दै छलखिन हेँ। ब्रह्मा जी गरुड़ जी के कहलखिन जे एकटा काज करू, ई तऽ अहाँके भक्षण छै, तऽ आइ से नियम बनाउ जे अहाँ लग एक एकटा सांप रोज औता। और जे दिन कालिय नाग के बारी रहे ओहि दिन कालिय नाग गेल नहीं, और जे गेल नहीं तो तई दिन से कालिय नाग के पाछा गरुड़ महाराज पड़ल छलथि हेँ। त गरुड़ महाराज के भय के कारण यमुना जी के अंदर में गरुड़ महाराज आबि नहीं सकै छलथि हेँ, तैं लऽ कऽ कालिय नाग यमुना जी के अंदर में रहै छलथि। भगवान कहलखिन जे जाओ, आब अहाँके गरुड़ महाराज से कोनो नहीं, हमर पद चिन्ह अहाँके ऊपर में आबि गेल। ओकरा बाद में काली नाग भगवान के स्तुति कऽ कऽ समुद्र के अंदर में चलि गेल। कृष्ण कन्हैया लाल की जय। सुंदर वर्षा ऋतु के वर्णन छै। तकरा बाद में शरद ऋतु के वर्णन छै। शरद ऋतु के अंदर में भगवान बंसी बजबै छथि, आ बंसी बजबै छथि तऽ भगवान के बांसुरी के आवाज से मोर सब अपने आप नाचऽ लगै छै, गाय चरनाइ छोड़ि दै छै, हरिण सब एहिठाम, और भगवान के वेणु नाद करैत जतेक गोपी सब छै सब गोपी सब एहिठाम अपने आप चलि अबै छै। केओ भगवान के पैर लग बैसल छनि, केओ भगवान के कन्हा लग बैसल छनि, केओ कोनो गाछ के पकड़ि कऽ बैसल छै। एहि प्रकारक वेणु नाद से जे छै से सब, ओतबे नहि पात सब हिलनाइ, हाँ, हवा एकदम मंद मंद तेहन बहै छै जे कोनो पात हिलै नहि छै, एकदम शांत भऽ गेल छै। भगवान के वेणु के नाद सुनि कऽ सब गोपी सब मुग्ध भऽ जाइ छै, पशु पक्षी मुग्ध भऽ जाइ छै। एहि प्रकारक वर्षा ऋतु शरद ऋतु के समय में भगवान वेणु नाद करै छथि और भगवान के वेणु पर सब मोहित भऽ कऽ गोप गोपी के मन में होइ छै जे हम जे वरण करब, हम जे ककरो अपना पति के रूप में वरण करब से हमरा हमर पति कन्हैये बनत और केओ नहीं, कन्हैया के सिवाय और। और ताहि के लेल आब ठंडी के समय एलै आ ओ सब गोपी सब विचार केलक। भगवान के वेणु पर जे मुग्ध भऽ गेल छल, भगवान के लीला पर मुग्ध भऽ कऽ संपूर्ण भगवान के चरणारविंद में अपन जीवन के समर्पण कऽ कऽ और अपना पति के रूप में भगवान के प्राप्त करऽ के लेल ओ सब एकटा व्रत करै छल। ओहि व्रत के नाम छै कात्यायन व्रत। सब गोपी सब यमुना जी के अंदर में स्नान करत और स्नान करऽ के समय में ओ सब वस्त्र जे छै से एकटा वृक्ष के ऊपर में राखि कऽ और निर्वस्त्र भऽ कऽ जे छै से स्नान करत और निर्वस्त्र भऽ कऽ स्नान केलाके बाद में वस्त्र धारण कऽ कऽ और यमुना जी के बालू से कात्यायनी माता के सुंदर दुर्गा के रूप बनाबैत, ओहिठाम अंजलि से यमुना जी के जल लाबैत, ओहिठाम कनैल के फूल चलिए कधूर लऽ कऽ आ भगवती कात्यायनी माता के चरण में वंदन करैत और प्रार्थना करैत, कात्यायनी महामाये महायोगिन्यधीश्वरी नंद गोप पतिम में गुरुदे नमः। हे कात्यायनी माता, हे महामाया, अहाँ योगी, अहाँ योगिनियों सबके योगिनी छी, योगिनी सबके अधीश्वरी छी, महायोगिन्यधीश्वरी। हम सब एहि ठंडी के अंदर में यमुना जल में तीर्थ में स्नान कऽ कऽ हमर सबके जे कामना है ओ कामना के पूर्ति करू अहाँ। हमर हमरा मन में एकटा और किछु नहीं, नंद गोप सुतम देवी। हे देवी, नंदलाल जे यशोदा नंदन जे से वह हमरा पति के रूप में प्राप्त हुआ और दोसर ककरो साथ में ककरो हम वर्ण नहीं करऽ चाहै छी। एहि समय में भगवान के 8 वर्ष के अवस्था छै, पौगंडावस्था छै। भगवान बुझै छथिन गोपी सब निर्वस्त्र भऽ कऽ यमुना जी के अंदर में स्नान कर रहल है। भगवान तऽ सर्वांतरयामी छथिन। ई लीला के नाम छै चीरहरण लीला। चीरहरण लीला ई जीव और ब्रह्म दुनू के एकात्म करऽ के लीला छै। ई वासनामय लीला नहीं छै। एहि के ऊपर में कतेक महापुरुष अपन टीका टिप्पणी देलखिन हैं। ई कोनो साधारण लीला नहीं छै। तो जीव ई लीला कहिए नहीं सकै। सब गोपी सब स्नान कर रहल छथि, ओतबे में भगवान बालकृष्ण एलखिन हैं। कदम्बक गाछ के ऊपर में सब गोपी सबके वस्त्र छै आ सब वस्त्र के अपना कन्हा पर धऽ देलखिन हैं। आई वस्त्र सब धन्य भ गेल है जे हमरा भगवान बालकृष्ण के कन्हा के ऊपर में आवे के अवसर भ गेल। जतेक वस्त्र छलै वस्त्र प्रसन्न भ गेल। महापुरुष सब कहै छथिन जे भगवान आई वस्त्र के धन्य करऽ के लेल अपना कन्हा पर लेलखिन है। चाहितथिन तऽ वस्त्र के फेंकियो दैतथिन। वस्त्र अर्थात वासना, वस्त्रे के अर्थ छै वासना। भगवान ओहि वासना के अपना कन्हा के रूप में कन्हा पर विराजमान केलखिन है, अर्थात हे वासना। आ वासना के अर्थ छै जतऽ ककरो वास छैहे नहि, जकरा प्राप्त केला के बाद में जीव के पतन होइ छै ओकर नाम छै वासना। और जे वस्त्र वासना रूपी भगवान के कन्हा के ऊपर में विराजमान होइ छै ओकर कहियो पतन होइते नहि छै। भगवान कन्हा पर अपना वस्त्र के ऊपर ओकरा वस्त्र के राखि कऽ गोपी सबके मुस्कुरा को मंद मंद मुस्कान कऽ कऽ कहै छथिन, हरि गोपी, हरि गोपी, तोरा हम देख लेलियौ, तोरा हम देख लेलियौ। आब गोपी सब सलज्जाशील भऽ कऽ माथ नीचा केने, कन्हैया ई तोहर आदत ठीक नहि छै, हम सब एहिठाम स्नान करऽ एलहुँ हेँ, एहिठाम तोरा आवक नहि चाही। कहलकै नहि, हम तोरा सबके सब भावना बुझै छी। भगवान तऽ सर्वांतरयामी छथिन, हम तोरा सबके सब भावना बुझै छी। की हमरा भावना बुझै छै? कहलखिन देखी तोहर सबके सब वस्त्र हमरा पास में छौ, यदि तोरा सबके वस्त्र ग्रहण करऽ के छौ तो तू सब आ और वस्त्र लऽ कऽ चल। गोपी सब कहै छनि जे तू एहिठाम से चलि जो, नहीं तो तोहर शिकायत नंद बाबा के करब, तोहर शिकायत हम यशोदा मैया के करब। तू एहि प्रकारक उच्छृंखलता रूप में जे कर्म करै छै से उचित कर्म नहीं छै, तू चलि जो। गोपी सब कहै छै एकटा काज कर, हाथ जोड़ै छै, तू आब चलि जो एहिठाम से। वस्त्र दऽ दे हमरा सबके, तू चलि जो। अनेक प्रकार के अनुनय विनय एहिठाम छै। एहिठाम ई चीरहरण लीला के तात्पर्य कोनो वासनामय लीला नहि छै। भगवान बुझै छथिन जे हमरे प्राप्त करक लेल गोपी सब एहि प्रकारक व्रत कर रहल, लेकिन एकरा सबसँ एकटा अपराध भऽ रहल छै। ओ अपराध के दूर करऽ के लेल भगवान एलखिन। भगवान तऽ लज्जा के रक्षण करऽ वाला छथिन। भगवान ककरो देखलियै जे ककरो लाज लाज भगवान नष्ट केने होइथिन? भगवान तऽ दुनिया के हैं लाज बचाओ गिरधारी। गिरधारी तऽ लाज बचावऽ वाला छथि, लाज नष्ट करऽ वाला नहि छथि। भगवान के भावना अलग छै। कहै छथिन चिंता नहि करू, एकटा अहाँ सबके वस्त्र के इच्छा है तऽ अहाँ सब आउ और अपना शरीर के अंग के अपना हाथ से ओकरा गुप्त अंग के अपना हाथ से ढक के आउ और हमरा पास में आबि के वस्त्र ल जाउ। अहाँ सबके द्वारा एकटा बहुत बड़का अपराध भऽ रहल है। कहलखिन जे अहाँ सब हमरा प्राप्ति करऽ के लेल ई व्रत करै छी, लेकिन कखनो जल में निर्वस्त्र स्नान नहीं करक चाही। जल में निर्वस्त्र भऽ कऽ स्नान केलासँ वरुण देवता कुपित होइ छथिन। वरुण देवता कुपित भेला के कारण अहाँ सबके इच्छा पूर्ति नहीं है और निर्वस्त्र भऽ कऽ स्नान केला के बाद में जे अहाँ के द्वारा जे साधना होइ छै ओ साधना सफल नहीं है। तऽ आइसँ अहाँ सब ई व्रत करू जे जमुना जी में जे स्नान करब से वस्त्र पहिर कऽ स्नान करब, निर्वस्त्र भऽ कऽ कखनो अहाँ स्नान नहि करब। ई जखन गोपी सबके कहै छथिन, गोपी सबके जहन अपना अपराध के विषय में ख्याल अबै छै तऽ भगवान सामने माथा नीचा कऽ कऽ लज्जाशील भऽ कऽ गोपी सब अबै छथि और तकरा बाद में प्रत्येक गोपी के भगवान वस्त्र दै छथिन। ओ सब वृक्ष के आड़ में वस्त्र धारण कऽ कऽ तकरा बाद हाथ जोड़ी छथि, कहै छथि जे हे कन्हैया, अहाँ बुझल जे हमसब किया एहि प्रकारक ई कात्यायनी माता के व्रत करै छी। कहलखिन जे देखू, अहाँ जे कात्यायनी माता के जे व्रत के अहाँ के व्रत सफल हैत, लेकिन जे अपराध होइ छलै ओहि अपराध के दूर करहे के लेल हम एहिठाम एलहुँ हैं। अहाँ सबके जे इच्छा है से सब इच्छा हम पूरी करब। शरद पूर्णिमा के रात्रि के अंदर में जखन समय औते आ ओहि समय में अहाँ सबके जे जे इच्छा भगवती कात्यायनी के सामने रखने छी ओ सब सब इच्छा हम अहाँ के पूर्ति करब। आइ सजाउ अहाँ सब एहि प्रकारक कोनो अपराध नहि करब जैसो वरुण देवता कुपित होयत। और एकरा बाद में सब गोपी के ज्ञात भ गेल छै। एहिठाम कोनो गोपी के मन में कोनो प्रकारक भावना नहीं छै, कुदृष्टि भावना नहीं छै, कुभावना नहीं छै। कोनो गोपी नंद बाबा यशोदा मैया के सामने एहि प्रकारक कोनो बात नहीं रखल गई। धीरे धीरे भगवान के अनेक प्रकार के प्रकारक चीरहरण की लीला, अर्थात जीव के और ब्रह्म के मिलन के जे लीला छै ओहि लीला के नामे छै चीरहरण लीला। भगवान कहै छथिन जे जाबे तक जीव के अंदर में वासना रहे छै ताबे तक वो हमरा प्राप्त नहीं कऽ पबैया। वस्त्रे वासना छै, ओकर ओकरा अंतःकरण के वासना नष्ट भ जाइ छै, संसार के मल नष्ट भ जाइ छै, तो ओकरा हृदय में हम अपने आप प्रदीप्त भ जाइ छी। एक दिन के बाद छै जे भगवान श्री कृष्ण ग्वाल बाल सबके साथ में दूर चलि गेलखिन आगा और उतबे में ग्वाल बाल के भूख लगले, भगवान श्री कृष्णो के भूख लगले। अब इम्हर ई वन के अंदर में कोनो फल इत्यादि रहबे नहीं करे, सब ग्वाल बाल प्रार्थना कर लगलिन, कन्हैया कन्हैया हमरा भूख लागले, हमरा भूख लागले। कहलखिन जे जाओ देखू, नजदीक में ब्राह्मण सब यज्ञ कर रहल छथि, हुनका सबके कहियौ जे वृंदावन से नंद के पुत्र नंद नंद के पुत्र यशोदानंदन कृष्ण एहिठाम आयल छथि, हुनका भूख लागल छनि, हुनका लेल किछु ने किछु किछु ने किछु अहाँ सब अन्न जे किछु अइ यज्ञ के अंदर में जे बचल अन्न अइ से दियौन। ग्वाल बाल सब आयल, ब्राह्मण देवता सब यज्ञ करै छलथि। यज्ञ के यज्ञ कुंड में आबि कऽ सब गोटे हाथ जोड़लखिन है, कहलखिन है, देखियौ नजदीक में नंद के लाला एहिठाम आयल छथि आ ओ अहाँ सबके याद करै छथि आ कहने छथि जे जे यज्ञ के शेष अन्न अइ से दियौन, हुनका भूख लागल छै। ब्राह्मण सब ओहि ग्वाल बाल के अपमानित कऽ कऽ भेजै छथिन। तू सब गाय चराबऽ वाला, इम्हर उम्हर एहि जंगल से ओहि जंगल विचरण करऽ वाला, हम ही तोरा सबके भेटलियो अन्न के लेल। हमरा सबके पास में अपने अन्न के कमी है, जो तू सब बैठा। अनेक प्रकार के अपमान जन्य बात कही कऽ ओ बच्चा सबके भेज देलखिन। आ भूख लागल ग्वाल बाल एकदम दुखी भेल, भगवान के पास मिलत, कन्हैया कन्हैया ओहिठाम केओ किछु देबऽ वाला नहि छै, अब तू ही छै जे हमरा सबके भूख शांत करमे, भूख के मारे तऽ हालत खराब भेलै। ई सब भगवान के लीला छै। कहल जे अहाँ अखन जे यज्ञ करै छलथि तऽ हुनका पास मे गेलहुँ हेँ, ओहि ठाम नजदीक में जे ब्राह्मण सब यज्ञ करै छथि हुनकर पत्नी सब निवास करै छथिन, हुनका लग जाउ आ हुनका कहियौन जे एना एना वृंदावन से नंदलाल आयल छथि और हुनका भूख लागल छनि आ ओ अहाँके घरसँ किछु अन्न के इच्छा रखै छथि। और जखने ग्वाल बाल ओ यज्ञ करऽ वाला जे यज्ञ करऽ वाला जे ब्राह्मण देवता छलखिन ने, उनका पत्नी के पास में जे पहुंचलखिन, से यज्ञ करऽ वाला जे ब्राह्मण के जे पत्नी सब छल, जखने सुनलखिन सब गोटा के पास में जे ब्राह्मण के लेल जे बनेने छलखिन है सब लऽ कऽ जाय लगलखिन। ब्राह्मण सब रोकि रहल छथि, कतऽ जाइ छी कतऽ जाइ छी, ककरो बात मनलखिन है नहि। अतेक तक वर्णन भेटैत अछि जे एकटा ब्राह्मण देव बंद कऽ देलखिन, ऊपर कुंडी लगा देलखिन। ओ ब्राह्मण पत्नी भगवान के मन से स्मरण कऽ रहल छथि आ ई ब्राह्मण पत्नी सबके इच्छा छलैया जे हम केना नंद नंदन के दर्शन करी। हम सब तऽ नंद नंदन के अतेक कीर्ति गाथा सुनने छियनि, हुनकर कहियो दर्शन करितहुँ हम, एहि प्रकारक इच्छा वर्षों से छलैया। ई तऽ बुभुक्षा तो भगवान एकटा यज्ञ करऽ वाला ब्राह्मण के पत्नी के ऊपर में कृपा कर सब पत्नी सब अनेक प्रकार के अन्न लऽ कऽ भगवान के पास में पहुंचे छै। और अतेक तक वर्णन छै जे जे कुंडी लगायल जे ब्राह्मण के पत्नी छै, भगवान ओकरा प्रसाद ग्रहण करक लेल ओकरा घर में एलखिन। सब यज्ञ यज्ञ करवला ब्राह्मण के पत्नी सब भगवान के भोजन करा रहल छनि। एहि प्रकारक ब्राह्मण के जखन पता लगलनि जे और यो साक्षात नारायण छथि, तऽ हुनको सबके मन में खेद होइ छनि, भगवान से क्षमा चाहै छथि। और यज्ञ करवला ब्राह्मणी के ऊपर में जोकर सबके वर्षों के जे इच्छा छलिए तकरा इच्छा के भगवान सफल केलखिन। ओकरा द्वारा अन्न ग्रहण कऽ कऽ अपन अपन मित्र के बुभुक्षा शांत केलखिन। आब एक दिन कार्तिक के महीना छलिए, देखलखिन कि यशोदा मैया किछु ने किछु किछु ने किछु बढ़िया बढ़िया मलपुआ बना रहल छथि, खीर बना रहल छथि। कहलखिन माँ माँ आइ कोनो उत्सव हुअ वाला छै? कहलखिन हाँ उत्सव हुअ वाला छै। ए तू जे बनबै छै मुँह में सब पानि अबैया, कथी के उत्सव हुअ वाला छै? तऽ अपने सब सब बेर करै छी इंद्र पूजा, इंद्र पूजा करै छी, इंद्र पूजा करै छी। हाँ इंद्रे के कारण ने इंद्र के पूजा करै छी तो जल बरसबै छथिन, जल बरसेला के कारण सुंदर सुंदर अन्न होइ छै। आ ओहि अन्न से हम सबके बढ़िया जगह पूरा साल चलैया। आ आ ई जे अपना सबके जे गाय बछड़ा सब छौ ओकरो घास तास भेटै छै। कहलखिन बाबा नंद बाबा, कहलखिन बाबा बाबा कहू बेटा, ती अपने सब इंद्र के यज्ञ किया करै छी? कहलखिन इंद्र के यज्ञ के लिए से तो वर्षा है। कहलखिन नहीं, इंद्र के कारण वर्षा नहीं हेतै, वर्षा के समय छै तकरा कारण वर्षा है। सब एठाम बड़ा सुंदर एठाम भगवान नंद बाबा के कर्म के विषय में बड़ा सुंदर वर्णन केलखिन हैं जे कर्मे के कारण वर्षा होइ छै, कर्मे के कारण अन्न उपजै छै, कर्मे के कारण जीव अन्न के भक्षण करै छै, कर्मे के कारण ओ पशु पक्षी सेहो स्थिर रहै छै। इंद्र के द्वारा वर्षा होइ छै ई बात नहि छै। एकटा काज करू, कखनो इंद्र तऽ हमरा अहाँके जहिया तकलीफ अबैया तहिया तऽ बचाबऽ नहि अबै छै। हमरा अहाँके जहिया कहियो तकलीफ होइया ओहि कालमे हमरा अहाँके तऽ गाय गाय के कारण हमरा अहाँके दूध भेटैया। हमरा अहाँके कखनो तकलीफ होइया तऽ ई पहाड़ के आजू बाजू में जे वृक्ष से वृक्ष छै ओहिसँ हमरा अहाँके लकड़ी भेटैया, ओ हमरा अहाँके रक्षा के कारण बनै छै। हमरा अहाँके ब्राह्मण सबसँ हमरा अहाँके रक्षा भेटैया, गाय सबसँ रक्षा भेटैया। यदि पूजा करऽके अहाँ पर्वत के पूजा करू, अहाँ ब्राह्मण के पूजा करू, अहाँ गाय के पूजा करू। अहाँ जे प्रकार के इंद्र के जे पूजा करे के विचार करे छी, इंद्र के पूजा छोड़ दियौ। कहलखिन देखिए बेटा, जे परंपरा से जे चलैत अबै छै तेकरा नहीं छोड़क चाही। परंपरा से जे चलैत अबै छै ओकरे नाम बजाय छै धर्म, आ कखनो धर्म के उल्लंघन नहीं करक चाही। भगवान कहै छथिन जे धर्म सत्य स्वरूप में परंपरा से यदि होइत होइत ओ छै धर्म, और आडंबर युक्त जे परंपरा से केलहा कर्म छै ओ कखनो धर्म के रूप नहीं होइ छै। पिताश्री कहलखिन तोहर की इच्छा छौ? कहलखिन हमर इच्छा है जे इंद्र के बदले यदि अहाँ के पूजा करके तो साक्षात गोवर्धन नाथ छथि, इनका पूजा करू, इनका पूजा केला से हमर अहाँ के सब मनोरथ पूर्ण है। तो गोवर्धन के केना पूजा होइ छै? कहलखिन हम अहाँ के बतायब जे गोवर्धन के केना पूजा होइ छै। कहलखिन जे जेना अहाँ इंद्र के पूजा करक लेल अनेक प्रकारक पकवान, अनेक प्रकारक मिठाई, अनेक प्रकारक भोज्य सामग्री बनबै छै तेना बनाउ। और ओतबे नहि, ई जे गोवर्धन छथि से गोवर्धन के दूध से अभिषेक करियौ। अरे गोवर्धन और क्यों नहीं छथि? गोवर्धन तऽ साक्षात नारायण स्वरूप में छथि। कहलखिन से तऽ हमरा ज्ञात नहीं छै। कहलखिन हमरा बात पर अहाँके विश्वास है ने? इंद्र के पूजा छोड़ू और अहाँ सब गोवर्धन पूजा करू। भगवान श्री कृष्ण के बात के ककरो इच्छा नहीं होइ छलियै टालक। एहि लेल जे भगवान श्री कृष्ण के पूतना से लगा अनेक प्रकारक लीला सब देखने छलथि। कहलखिन अहाँ जे कहब सएह हम सब करब। सबके कहलखिन जे सब अपना घर में नया नया अलग अलग पकवान बनाओ, क्यों दही पौड़ू, क्यों दूध लाओ, क्यों मक्खन बनाओ, क्यों मलपुआ बनाओ, क्यों दूध बनाओ, क्यों तिलकोर तरू, क्यों तरुआ तरू, अनेक प्रकार। आ तकरा बाद में सब गोटा बैलगाड़ी पर अलग अलग प्रकार के पदार्थ लऽ कऽ चलू और हम अहाँ सबके गोवर्धन के पूजा के बतबै छी। अहूठाम बड़ा सुंदर गोवर्धन के रूप में सुंदर छवि बनायल गेलै। कृष्ण कन्हैया लाल की जय। भगवान एलखिन हैं और सबके ग्वाल बाल के छकड़ा अपन बैलगाड़ी के ऊपर में अनेक प्रकारक भोज्य सामग्री सब लऽ कऽ एलखिन हैं। आ तकरा बाद कहै छथिन जे देखियौ, आ एक रूप से भगवान एहिठाम छथिन आ दोसर रूप से भगवान गोवर्धन के ऊपर में मुकुट धारण कऽ कऽ विराजमान छथिन। यशोदा मैया कहै छथिन कनुआ, ई तऽ तोहर जेहन मुँह छौ तेहने ऊपर मुँह छै, तू जेना देखाइ छा तेहने ओ देखाइ छौ। कहै छथिन नहीं माँ, ओ गोवर्धन छथिन, हम अलग छी और गोवर्धन अलग छथिन। आब जे आदमी सब जतेक दूध अनने छलै से सब दूध से गोवर्धन भगवान के ऊपर में अभिषेक कयल जाय। और तकरा बाद में भगवान अपन दिव्य रूप धारण क कऽ जे जे आदमी जेना जेना भोग लगेने छथि अहूठाम 56 प्रकारक भोग के व्यवस्था कयल गेल छै। भगवान गोवर्धन के व्यक्त करी। गोवर्धन नाथ की जय, गिरिराज धरण की जय। भगवान गोवर्धन के सामने 56 भोग की व्यवस्था है। जहिना ग्वाल बाल से अपना घर पर से लाबि के अनेक प्रकार भोज्य सामग्री ले लायत, तेना तेना हमरो मामा गाम में हमरो भौजी सब, मामी सब, दीदी सब सब गोटे मेहनत क के एहि 56 प्रकारक भोग के व्यवस्था केने छथि। और भगवान गोवर्धन नाथ के दर्शन क के जहिना भगवान श्री कृष्ण ओ 56 भोग के ग्रहण करै छथिन, तहिना अहूठाम भगवान गोवर्धन ई 56 भोग के ग्रहण करथिन। आओ भगवान गोवर्धन नाथ के हम सब गोटे स्तुति करी। गोवर्धन भगवान की जय। राधे राधे बोल के देंगे परिक्रमा डोल के। राधे राधे बोल के देंगे परिक्रमा डोल के। और कौन कौन चलेगा गोवर्धन? हाथ उठाएंगे। अरे अर्पण करके तन मन धन, चलो चले सब गोवर्धन। अर्पण करके तन मन धन, चलो चले सब गोवर्धन। राधे राधे बोल के देंगे परिक्रमा डोल के। राधे राधे बोल के देंगे परिक्रमा डोल के। अर्पण करके तन मन धन, चले सब गोवर्धन। अर्पण करके तन मन धन, चलो चले सब गोवर्धन। गोवर्धन भगवान की। तालियों की सेवा तो है। ओ प्रथम घाट को प्रथम दान घाटी पर पहुँचे, गिरधारी को लेंगे शीश झुका। प्रथम दान घाटी पर पहुँचे, गिरधारी को लेंगे शीश झुका। खोल करे खोल करके तन मन धन, चलो चले सब गोवर्धन। अर्पण करके तन मन धन, चलो चले सब गोवर्धन। बोली बोली भगवान की। और श्री गोवर्धन श्री गोवर्धन श्री गोवर्धन महाराज महाराज, तेरे माथे मुकुट विराज रहे श्री गोवर्धन महाराज महाराज, तेरे माथे मुकुट विराज रहे। तेरे माथे मुकुट विराज हो, तेरे माथे मुकुट विराज। श्री गोवर्धन श्री गोवर्धन श्री गोवर्धन महाराज महाराज, तेरे माथे मुकुट विराज रहे श्री गोवर्धन महाराज महाराज, तेरे माथे मुकुट विराज रहे। गोवर्धन भगवान की जय। सब कहऽ लगलै, नंद बाबा अहाँ जे इंद्र यज्ञ नहि केलियै, देखियौ तकर परिणाम की भऽ रहल छै। यज्ञ होइ छलैया ने, एना बंद नहि करक चाही। अहाँके तऽ जे कहैया से। आब बजाउ ओकरा कनुआ के। कनुआ के बजायल गेल। कहलखिन हमरा राइते में गोवर्धन महाराज सपना में आयल छलै। कहलखिन आब तो तू जे जेना जे रक्षा करब से रक्षा करो। सब ग्वाल बाल गैस सबके लऽ कऽ नंद बाबा, यशोदा मैया, बलराम भैया सब एलखिन और कहलखिन सब गोटे प्रार्थना करू जे हे गिर हे गोवर्धन भगवान, हमरा सबके विपत्ति में रक्षा करू। अहाँ सब कहबै ने तऽ अपने आप गोवर्धन महाराज उठ जेथिन। सब हाथ जोड़ने आ जेना एकटा साधारण बरसात में जे एकटा फॉग जकाँ जे भऽ जाइ छै, ओकरा की कहै छै? की भऽ जाइ छै? हैं, की भेलै? गोबर छत्ता। सब बात नहीं ने याद रहिया। हम देखने रहितियै तखन ने गोबर छत्ता केहन होइ छै। की गोबर छत्ता होइ छै ने? किछु केना होइत होइते से तऽ आब अहाँ सब जानू, ओकरा हम नहि चर्चा करब जे केना होइ छै। खाली बुझि लियौ, गोबर छत्ता के जेना एकटा बच्चा उठबै छै, गोबर छत्ता के जेना, तेना भगवान अपना कंगुरिया आंगुर पर गोवर्धन पर्वत के उठा कऽ आ सब गिरिराज धरण की जय, गिरिराज धरण की जय, गिरिराज धरण की जय, अपना कंगुरिया आंगुर पर संपूर्ण गिरिराज पर्वत के आ कहलखिन देखू देखू देखू, हम तऽ उठेने छी, अहूँ सब अपन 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 लकड़ी सेहो लगा कऽ राखू। 7 दिन तक भयानक, हाँ, 7 दिन तक के अंदर में ग्वाल बाल सब गोटे रही कऽ आ ककरो अपना योग मार्ग स्वरूप में ने ककरो भूख लगै छै, ने ककरो प्यास लगै छै। सब जब जतऽ भगवान रहै छथिन ततई भूख और प्यास की लगतै। बोल गिरिराज भगवान की जय। आओ एकटा हिंदी के बाद मैथिली भजन। मैथिली में हम सब कथा श्रवण करै छी तऽ मैथिली और हिंदी राष्ट्रभाषा और मातृभाषा। हमरा मिथिला में हमर माय बहन सब सुंदर सन पकवान बनाबै छथिन और पकवान बनेला के बाद पाहुन के जिमाबै छथिन, भोग लगाबै छथिन और कहै छथिन, पाहुन से पूछै छथिन, यौ पाहुन, ई जे हम बनेलहुँ हँ केहन लागल? बोल गोवर्धन भगवान की। आओ सुंदर से सब गोटे मिल के गायब। भजन के मतलब होइ छै कोनो गीत नहीं, भजन के मतलब होइ छै संस्कृत व्याकरण में पूज्य महाराज श्री कहै छथिन कि भज सेवायाम। भजन के मतलब होइ छै सेवा। हम गाबै छी, अहाँ सब ताली बजबै छी, सबके सब सेवा बराबर होइ छै। आओ हमरा संगे दर्शन करी। मिथिला में अयोध्या से पाहुन एलखिन है और मिथिलानी कहै छथिन, हे यो पाहुन, हे यो पाहुन, पाहुन यो पाहुन, हाँ यो पाहुन, हे यो पाहुन, अहाँके जे बनार यो, हे यो पाहुन, अहाँके जे बनार यो, यो देख किछु ने फुरैया। पाहुन अहाँके जे बनार यो, देख किछु ने फुरैया। पाहुन अहाँके जीवनार यो, देख किछु ने उड़ाइए। पाहुन अहाँके जीवनार यो, देख किछु ने फुड़ाइए, किछु ने फुड़ाइए, देख किछु ने फुड़ाइए, किछु ने फुड़ाइए, देख किछु ने फुड़ाइए पाहुन। पाहुन अहाँके जीवनारियो यो देख किछु ने फुरैया। पाहुन अहाँके जीवनारियो यो देख किछु ने फुरैया। सब गोटे दोनों हाथ से ताली की सेवा करिए। और देखो रंग बिरंग के पूरी पकवान, भुजिया, पापड़, तिलौड़ी, दनौड़ी। कही छथिन मिथिलानी, कंद पुष्प सन भात लगैया, कंद पुष्प सन भात लगैया, रही रख दालि जेना स्वर्ण झलकैया, रही रख दालि जेना स्वर्ण झलकैया। ताई में पड़ल घृत ढारियो यो कते गम गम करैया। ताई में पड़ल घृत ढारियो यो कते गम गम करैया। पाहुन अहाँके जीवनारियो यो देख किछु ने फुरैया। और देखो बीच में मिथिलानी एक टक निहारी छथिन और कहै छथिन, अदौरी दनौरी तिलौरी फुलौरी, अदौरी दनौरी तिलौरी फुलौरी, मिथिला के सबसँ प्रसिद्ध कुम्हरौरी, मिथिला के सबसँ प्रसिद्ध कुम्हरौरी। आर किए बारा बाराबरी के सचारियो यो नैन उमरे तकैया, बाराबरी के सचारियो यो नैन उमरे तकैया। पाहुन अहाँके जीवनारियो यो देख किछु ने फुरैया। और देखो दोसर मिथिलानी कहै छथिन, रंग बिरंगक भुजिया भाजा, रंग बिरंगक भुजिया भाजा, पापड़ लगैया जेना टटके खाजा, पापड़ लगैया जेना टटके खाजा। आर किए अग्नि अग्नि त चटनी अचारियो। कहै छथिन यौ पाहुन, मिथिला में आम के अचार सेहो बहुत प्रसिद्ध छै, एहन अचार दोसर जगह नहि भेटत। अग्नि त चटनी अचारियो यो जीव चटपट करैया। पाहुन अहाँके जीवनारियो यो देख किछु ने फुरैया। पाहुन अहाँके जीवनारियो यो देख किछु ने फुरैया। पाहुन अहाँके जीवनारियो यो देख किछु ने फुरैया। पाहुन अहाँके जीवनारियो यो देख किछु ने फुरै, देख किछु ने फुरै, देख किछु ने। गिरिराज धरण की, मिथिला धाम की जय। 7 दिन तक मेघ बरसैत बरसैत एहन स्थिति, और तकरा बाद में तो इंद्र के बुझेले जे हम अतेक 7 दिन से बरस रहल आ तैयो ई वृंदावन वाला के तो किछु स्थिति खराब चाहिए नहीं, सब गोवर्धन केना उठि गेलै। तकरा बाद में भगवान श्री कृष्ण के विषय में ओकरा ख्याल होइ छै, वर्णन भेटै छै जे भगवान के ऊपर में वज्र प्रहार के जखने भावना भेलै, स्तब्ध भऽ गेल, स्तंभित भऽ गेल। इंद्राणी बृहस्पति के पास में अबै छथिन, बृहस्पति समझबै छथिन जे इंद्र के कहियो जे ई प्रकारक कृत्य नहि करय। इंद्र भगवान के स्तुति करै छथि, हे चराचर जगत के स्वामी, हम अपने के समझ नहीं सकलहुँ और एहि प्रकारक अपराध हम केलहुँ, एहि हमर अपराध के अपने क्षमा करू। अहीं के कारण वर्षा होइ छै, अहीं के कारण धान्य इत्यादि उपज होइ छै, अहीं के कारण जीव के संरक्षण होइ छै। हम अपना अहम भाव के कारण एहि प्रकारक हम मेघ के आदेश देली, हमरा क्षमा करू। इन्द्र द्वारा स्तुति होइ छै और तकरा बाद में पुनः 7 दिन के बाद में जल कम भ जाइ छै। सब गोटे अपना अपना स्थान में रह जाइ छथि आ धीरे से गोवर्धन भगवान के फेर से संस्थापन करै छथिन। कहियो गिरिराज धरण की जय। भगवान पिता रात्रि शरदोत्फुल्लमल्लिका वीक्षरन्तु मनश्चक्रे योगमायामुपाश्रितः तदोडुराजः ककुभकरेर्मुखं प्राप्त्या विलिम्पन्नरुणेन शन्तमयि तं चर्षणीना मुदगाच्छुषो मृजन् प्रियः प्रियाया इव दीर्घदर्शनः। प्रिय प्रियाया इव दीर्घदर्शन। दीर्घ काल के बाद में प्रिय प्रियाया के दर्शन हुई छनि। चीरहरण के समय में सब गोपी सबके जे भगवान कहने छलखिन हैं जहाँ सबके समस्त इच्छा हम पूर्ण करब, से समय आबि गेल छै। भगवान अपिता रात्रि श्री सुखदेव जी राजा परीक्षित के कहै छथिन, हे राजन, जे रात्रि के लेल भगवान हुनका पहिले से सांकेत्य भाषा में कहने छलखिन हैं, ओ राति आबि गेल छै। ओ राति कोन छै? तऽ शरदोत्फुल्लमल्लिका, शरद पूर्णिमा, जकरा हम अहाँ कोजगरा कहै छियै, हैं, कोजागरी, हाँ, कौमुदकी। ओहि दिन पृथ्वी के अत्यंत निकट चंद्रमा आबै छथि, सबसे नजदीक में चंद्रमा आबै छथि और चंद्रमा अपना संपूर्ण कला से ओही दिन से, कोन दिन से? जय दिन से भगवान ई क्रिया केलखिन, लीला केलखिन। शरदोत्फुल्ल मल्लिका, शरद पूर्णिमा के रात्रि में बेली चमेली फूल पंकज सब अपने आप खिलऽ लगलै, हाँ, और ओकरा सुगंध से सब जगह वातावरण अलग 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 अलग। वीक्षरंतुम मनश्चक्रे, और भगवान एहिठाम अपन वेणुनाद बजेलखिन और योग माया कहलखिन, गोपी सबके लेल जे लीला के लेल हम कहने छलहुँ, आइए के राति छै। योग माया मुपाश्रित, हे योग माया अपने आओ। और भगवान जखने बांसुरी बजाबऽ लगलखिन कि भगवान के बांसुरी सुनि कऽ सबके बुझल छलैया ओ राति कहिया आयत, यह राति के प्रतीक्षा में सब गोपी छलैया। और तकरा बाद में जे जे गोपी ई सुनलकै, निशम्य गीतम तदनंग वर्धनम व्रज स्त्रियः कृष्ण गृहीत मानसा आजगमुरन्योन्यमलितो क्षणोद्यमः स यत्र कांतो जबलोल कुंडला। जे जे सुनलकै निशम्य गीतम तद अनंग वर्धन, अनंग काम कामोद्दीपित, जे ई जे मधुर जखने बंसी सुनलखिन, मधुर मुरली जखने सुनलखिन कि व्रज स्त्रिय कृष्ण गृहीत मानसः, भगवान कृष्ण के पास में व्रजांगना पहुंचक के लेल अपने आप तत्पर भऽ गेलै। और दुह्यन्त्योऽभ्युययुः कश्चित् दोहित्वा समुत्सुकः पयोधि सन्त्रिसंयाव मनुष्याद्यावराययुः। कतेक व्रजांगना गाय के दुहै छलैया, गाय के दुहनाइ बंद कऽ देलकै। कतेक एक आंख आंखि में काजर लगबै छलैया और एक आंखि के काजर बाकी छै। जहिना जय स्थिति में छलैया सुनलकै मुरली के रव और सुनैत सब अपने आप दौड़ऽ लगलै। ककरो आधा श्रृंगार भेल छै, ककरो पूरा श्रृंगार भेल छै, केओ सज धज के तैयार छै, केओ अपना पति के सेवा करै छै ओ छोड़ देलकै, केओ लिम्पयन्त्यो लिम्पयन्त्यः प्रमुज्यन्त्या अंजन्यो काश्चलोचने, केओ आधा आंगन नीपने छै, आधा आंगन नीपो के बाकी छै, केओ एक आंखि में काजर लगेलकै या ओ बाकी छै एक आंखि में, केओ बढ़िया जकाँ शरीर के सुध-बुध छैहे ने, आधा साड़ी पहिरने छै, जै स्थिति में छै। पति के सेवा कऽ रहल छै, केओ पुत्र के स्तनपान करबै छै छोड़ देलकै, केओ चूल्हा के ऊपर में भोजन बनेने छै ओ छोड़ देलकै, खाली बंसी के धुन सुनाई पड़लै। और बंसी के धुन सुनाइत जे स्थिति भऽ गेलै, सब दौड़ रहल। रात्रि के अंदर में मधुबन के अंदर भगवान बांसुरी बजा रहल छथिन। अब झुंड के झुंड, एक गोपी इम्हर से, दूटा इम्हर से, आठटा इम्हर से, 10टा, सब गली गली से, गली गली से निकलैत अपने आप अनेक प्रकार के सुंदर वर्णन छै। अंतर्ग्रहीता कश्चित गोप्या लब्ध विनिर्गमाः, एकटा अंतर्गृहीता कृष्णम तद्भाव तद्भावनायुता दध्युर्मीलित लोचनाः, एकटा के पति जाय नहि देलकै, तू कतऽ जा रहल छै हमरा छोड़ कऽ, घर में बंद कऽ देलकै, कुंडी लगा देलकै। जतेक गोपी छलियै सब गोपी विदा, सबके श्रृंगार देख कऽ सब प्रसन्न मुखी भऽ और भगवान गाछ के नीचा बैसल, ठेहुन पर एड़ी धेने और ओहिठाम अपन मुरली के बजा कऽ सब गोपी सब इकट्ठा भऽ कऽ भगवान के पास और ओ वंशी के ध्वनि से आहा एकदम शांत वातावरण, फूल सबके महक के कारण और चंद्रमा अपन संपूर्ण कला जना कि पृथ्वी के ऊपर में हाँ बरसा देने छे, बुझेबे नहीं करे छे। भगवान कहलखिन स्वागतम देवी स्वागतम, आओ अहाँ सबके स्वागत अछि। लेकिन अहाँ सब कथी ले लेलहुँ? अहाँ सबके आबऽ में ई भयानक रात्रि के अंदर में कनिको अहाँ सबके कोनो हिंसक वन्य प्राणी के भय नहीं भेल? अहाँके अहाँ सबके पति नहीं रोकलक, अहाँ सबके भय नहीं रोकलक, अहाँ सब किया एहिठाम चलि एलहुँ? ई जे कहलखिन एकटा तो भगवान अपना बंसी बजा कऽ सबके बजेलखिन आ तकरा बाद में भगवान एहि प्रकारक कड़ू कड़ू कहि रहल छथिन किया एलहुँ, की काज छलै एहिठाम आबऽ के? जखने भगवान कहै छथिन कि सब गोपी सबके मुख जे श्रृंगार रस के ललायत जे गोपी सब छलै से एकदम मौन भऽ गेल, मनोभाव एकदम मलिन भऽ गेलै, चिंतातुर शोकातुर भऽ गेल। एकटा तऽ पहिले बजाओ आ तकरा बाद में बजेला के बाद में डांटू किया एलहुँ एहिठाम से जाय के ई विचार। हे गोपी सब, तकरा बाद में जे गोपी सबके मनोदशा देख कऽ भगवान कहलखिन हम बुझै छी अहाँ सबके भावना, भगवान तऽ सर्वांतर्यामी छथिन। कहलखिन अहाँ चिंता नहि करू, देखू जाहिके लेल अहाँ ई सब केने छलहुँ हेँ व्रत, आइ ओ व्रत के पूर्ति के लेल आइ हम अहाँ सबके एहिठाम बजेलहुँ हेँ। अहाँ सबके स्वागत है। अहाँ सब जे मन में अहाँ सबके जे धारणा छल ओ समस्त धारणा अहाँके पूर्ति है। जखने भगवान प्रसन्नता से कहलखिन कि केओ गोपी भगवान के हाथ पकड़ रहल छनि, केओ गोपी भगवान के कन्हा लग छनि, केओ गोपी भगवान के पीठ लग छनि, केओ गोपी ओहिठाम पड़ल छै, केओ गोपी भगवान के मुखार बिंद निहारि रहल छै, केओ गोपी भगवान के बांसुरी के तरफ देख, जकरा जे भगवान के श्री अंग के जतो दर्शन भ रहल छै, अनंग वर्धनम, सब भगवान के वशीभूत भक गोपी सब। और गोपी सब तो अपना आपके तते भाग्यशाली बुझ लागल जाय हमरा है तो क्यों भाग्यशाली है ही नहीं है जे कृष्ण के प्राप्त कर गेला। आज कृष्ण हमरा प्राप्त हो गया तो हमर समस्त इच्छा पूर्ण है, हम बड़ा भाग्यशाली छी, हम बड़ा भाग्यशाली छी। कतेक भगवान कतेक गोपी सबके कन्हा पर लादि कऽ, कतेक भगवान गोपी सबके अपना कन्हा पर लादि कऽ इम्हर सब भाग्यशाली अपना आपके बुझऽ में। भगवान के बुझेले जी गोपी सबके मन में अहम भाव हो हमरा एहन सौभाग्यशाली और क्यों आई छे नहीं हाँ? पूरा व्रज के अंदर में, पूरा सृष्टि के अंदर में आई हमरा सन क्यों एहन भाग्यशाली नहीं, सबसे हम भाग्यशाली छी। और वही समय में भगवान ओकरा सबके बीच से अंतर ध्यान भऽ गेलखिन। केना अंतर ध्यान भऽ गेलखिन? एकटा कश्चित गोपी, एकटा गोपी के अपना कन्हा पर लैत धीरे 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 आगा बढ़लखिन। आब जे भगवान इम्हर दिखाई नहीं छथिन और गोपी सब तो भगवान के विरह के अंदर में विरह वेदना में ओकरा से रहल नहीं जाय, कतऽ गेलथि कतऽ गेलथि कतऽ गेलथि। आ जे गोपी के कन्हा पर रखने छलखिन ओ गोपी अपना आप के बहुत भाग्यशाली, सब गोपी से हम सबसे श्रेष्ठ छी, सब गोपी से हम सबसे श्रेष्ठ छी। आगा गेलखिन, कदम के एकटा डारि छलियै, ओ गोपी के कहलखिन जे अहाँ कदम के डारि पकड़ू, आ जखने ओकरा कहलखिन ओ पकड़लकै कि भगवान ओहोठाम से अंतर्ध्यान भऽ गेलखिन। आब जे गोपी सबके स्थिति भेलैया, गोपी सब कानि रहल, कतऽ गेलहुँ हे नाथ, कतऽ गेलहुँ अहाँ, कतऽ छी? तुलसी सब पूछै छथिन, हे तुलसी हमर कन्हैया के देखलहुँ हैं? बेली सब पूछै छथिन, हे बेली हमरा कन्हैया के देखलहुँ हैं? चमेली सब पूछै छथिन, हे कन्हैया अहाँ के फूल तो भगवान अपना कान पर सुंदर रूप में सुशोभित कऽ के रखै छथि, बड़ा सुंदर लगै छै, अहाँ कन्हैया के कतऽ देखलहुँ हैं? आगा वृक्ष सब पूछे छथिन, अही बाटे गेला था कि किछु दूर तो हुनकर भगवान के श्री चरण पद चिन्ह दिखाई छनि, तकरा बाद में तो ओहो नहि दिखाई, कतऽ चलि गेलै? रज जे छै वृंदावन के रज, रज से पूछ रहल छथिन कतऽ गेल कन्हैया, हमरा से हमरा से की अपराध भऽ गेल हमरा कन्हैया कतऽ गेल? यमुना जी के पास में आबि कऽ यमुना जी के जल से कहै छथिन, यमुना जी अहाँ से तऽ बहुत प्रेम करै छथि कन्हैया, अहाँ बताओ जे कन्हैया कतऽ गेलथि हैं? विरह से आतुर भऽ कऽ गोपी सबके हालत एकदम खराब छै। सब गोपी भगवान के लीला के अलग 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 अनुसरण करै छै। केओ पूतना जकाँ बनि गेल छै, केओ बकासुर जकाँ बनि गेल छै, केओ बत्सासुर जकाँ बनि गेल छै। सब गोपी एक दोसर के, केओ कृष्णे बुझै छै अपना आप के, केओ बांसुरी, केओ ओकरा सब घेरने छै। एहि प्रकारक विरह, कृष्ण कहाँ छी? हे कृष्ण हे कृष्ण कास क्वासित्वम क्वासित्वम। और ओहि समय में विरह के समय में जे गोपी सब भगवान श्री कृष्ण के लेल एकटा जे गीत गेलखिन, ओ गीत के नाम छै गोपी गीत। सब गोपी सब भाव विभोर भऽ कऽ भगवान श्री कृष्ण के खोजऽ के लेल सब गोटे साथे मिलकर गाबि रहल। जयति ते धिकम जन्मना ब्रज श्रयतीन्द्रा शाश्वतहि दैत दृश्यता दीक्षुता स्तैधिता सब त्वां विचिन्नते षडदुदासे साधु जात सरसि जोदर श्री मुषादृशा सुरतनाथ ते शुल्कदा सिका वरदने विघ्नतो ने किं वद विष जला प्या विश्व तो भया रे सब ते वयम रक्षिता मोह मंगला श्रीमदारता भूमि गृह्णन्ति भूरिदारता यते सुजात चरणा बुरुहं स्तनेषु भीता शनैः प्रियदधि महिकर्कशेषु ते नाटवी मटस्य व्यथिते न किंचेत् कुर्पादिभिर् भ्रमतिधिर् भवदायुषेन। सब विरह भाव से हे कृष्ण जहिया सहा एहि व्रज के अंदर में चरण कमा के पड़ल, एहि व्रज के महिमा और बढ़ गेलै। जयति ते अधिकम जन्मना व्रजः, जहिया से अहाँ जन्म लेलहुँ तहिया से व्रज के महिमा और बढ़ि गेलै। साक्षात भगवती आदिशक्ति हाँ, महालक्ष्मी श्रेयति इंदिरात शश्वत अत्र ही, ओहि दिन से भगवती महालक्ष्मी अनवरत हमेशा एहिठाम रह लगलखिन। ओ वैकुंठ के छोड़ के एहिठाम निवास कर लगलखिन। और ओतबे नहीं, अहाँ के जे लीला कथा जे सब हम सब सुनने छी ओ अमृत के रूप में तब कथामृतम, और हमरा हन विरह के तप्त के निहाई वहां के कथा और लीला के सुन के हम सब तप्त भ जाइत छी। तप्त जीवनम बड़का बड़का कवि सब महापुरुष सब अहाँ के कथा के गान करे ओ सब निष्पाप भ जाइ छथिन, कल्मषाप। और अहाँ के कीर्ति के गुणगान सुन के सब जगह मंगल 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 भऽ जाइ छै। भुवि गृणन्ति ते भूरिदा जना। आब हमर सबके कतऽ अहाँ चलि गेलहुँ, सब व्रज के रज में एकदम हाँ सुति कऽ कानै छथि, खींचै छथि। जहन भगवान बुझि गेलखिन जे आब हिनकर सबके जे अहम भावना छलनि हेँ ओ नष्ट भऽ गेलनि। जाबे तक अहम जीव के अंदर में होइ छै ताबे तक भगवत प्राप्ति नहीं होइ छै। ओहि के अंदर में जखने अहम भाव नष्ट भऽ गेलनि तत्क्षण भगवान ओहिठाम प्रकट भऽ गेलखिन। कृष्ण कन्हैया लाल की जय। और भगवान जखने प्रकट भऽ गेलखिन सब गोपी सब भगवान के पकड़ि कऽ कतेक आँखि में नोर छलैया, चलि गेल छलहुँ कतऽ, चलि गेल छलहुँ कतऽ, चलि गेल छलहुँ। कहलखिन भगवान चिंता नहीं करू। भगवान जे जे गोपी सबके ओहि समय में इच्छा छलैया सब गोपी के भगवान तद अनुरूप मनोरथ के ओहिठाम पूर्ण करब लेल भगवान लीला गेलखिन। और ओही समय में महारास के एकटा रचना भेलै और महारास में जतेक गोपी सब गोपी के साथ में एक एकटा कृष्ण, कोनो गोपी के ई नहीं बुझाई छै जे हमरा साथ में नहीं छथि। और महारास के आयोजन कयल गेल ओहिठाम आ भगवान सब के साथ में रास लीला कर रहल छथि। और सब हाँ, इत्थं भगवतो गोप्यः श्रुत्वा वाचः सुपेशलः जहुर्विरहजं तापं तदोऽङ्गपचिताशिषः रासोत्सवः सम्प्रवृत्तो गोपीमण्डलमण्डितः योगेश्वरेण कृष्णेन तासां मध्योर्द्वयो द्वयो तासां मध्यो द्वयो द्वयो। सब भगवान गोपी सबके साथ में रास कर रहल छथि। सुंदर रास के सब देवता सब रास के दर्शन करऽ के लेल हाँ ललायित छथि। बड़ा सुंदर रास के वर्णन। हेलो रास रचो है, रास रचो है, जमुना किनारे महारास रचो है, रास रचो है, रास रचो है, जमुना किनारे महारास रचो है, रास रचो है, रास रचो है, जमुना किनारे महारास रचो है, रास रचो है, रास रचो है, जमुना किनारे महारास रचो है, रास रचो है, रास रचो है, जमुना किनारे महारास रचो है, रास रचो है, रास रचो है, जमुना किनारे रास रचो है। गंगा नाचे यमुना नाचे नाचे सरयू सा, गंगा नाचे यमुना नाचे नाचे सरयू सा, मन मेरो बन गयो सखीरी, मन मेरो बन गयो सखीरी, पवन वृंदावन रास रचो है, रास रचो है, यमुना किनारे महारास रचो है, रास रचो है, रास रचो है, यमुना किनारे महारास रचो है। रासेश्वर भगवान की जय हो। गोकुल में, गोकुल में देखो वृंदावन में देखो ये मुरली बाजे रे, श्याम संग राधा नाचे, श्याम संग राधा नाचे, गोकुल में देखो वृंदावन में देखो ये। देखिए अभी पूज्य गुरुदेव ने बताया कि रसो वही रासा, रास जो आत्मा का मिलन होता है वही रास होता है। तो भगवान हमारे बिहारी लाल सुंदर रास कर रहे हैं, तो आप सभी खड़े हो जाएं, अपने अपने जगह में खड़े हो जाएं। और गुजरात में डांडिया फेमस है, आप लोगों ने देखा भी होगा, तो सभी ठुमक करके रहेंगे। रास रचो है, रास रचो है, जमुना किनारे कान्हा मैया। छम छम नाचे राधा रानी सुन के मीठी मुरलिया। हम छवि पर सब बलिहारी गोपी ग्वाल और गैया। श्याम छवि पर सब बलिहारी गोपी ग्वाल और गैया। सरल सरल चाहो श्याम संग राधा, श्याम संग राधे। रास रचो है, रास रचो है, यमुना किनारे रास रचो है। रास रचो है, रास रचो है, यमुना किनारे कान्हा रास रचो है। रे थोड़ा सा प्यार दे, चरणों में बैठा के तार दे। आना रे थोड़ा सा प्यार दे, चरणों में गोरी घूंघट उतार दे, प्रेम की बीचा झोली में डाल दे। ओ गोरी घूंघट उतार दे, प्रेम की बीचा झोली में। और आत्मा परमात्मा के मिलन का मधुमास है, यही महारास है, यही आत्मा परमात्मा के मिलन का मधुमास है, यही महारास है, यही महारास है। प्रेम की परीक्षा मिलने की आस है, यही महारास है। गोरी घूंघट उतार दे, प्रेम की बीचा झोली में डाल दे। गोरी घूंघट उतार दे, प्रेम की बीचा झोली में। ओ आत्मा परमात्मा के मिलन का मधुमास है, यही महारास है, यही प्रेम की परीक्षा मिलने की आस है, यही महारास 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 है। सब सब हाथ उठाएंगे और सभी हाथ उठा के तालियां करेंगे। रास रचो है, रास रचो है, यमुना किनारे रास रचो है। रास रचो है, रास रचो है, यमुना किनारे रास रचो है। रचो है, रास रचो है, यमुना किनारे रास रचो है। रास रचो है, रास रचो है, यमुना किनारे रास रचो है। रास रचो है, रास रचो है, यमुना किनारे रास रचो है। रास रचो है, यमुना किनारे रास रचो। बोलिए रास बिहारी सरकार की। जय हो, रासेश्वर भगवान की जय हो। आनंद एलै कि नहीं एलै? सब गोटे बराबर नाचल नहीं, लेकिन हाँ। देखै छलहुँ हँ सब गोटे के हम, एकर बदला राति में हम लेब। कृष्ण कन्हैया लाल की। अतेक रैमा में केओ गोटे नाचल छलहुँ हँ कि नहीं नाचल छलहुँ हँ? हैं, रैमा में अते नाच भेल छलैया कि नहीं भेल छलैया? गुरुदेव नाचने बारी अभी नहीं, अभी विवाह में नाचेंगे सब। अच्छा, अभी थोड़ी नाचने की प्रैक्टिस हो रही थी। है? कृष्ण कन्हैया लाल की। भगवान एहन रास रचलखिन जे शिवजी से सेहो रहल नहि गेलै, शिवजियो से रहल नहि गेलै। गौरी के कहलखिन देखियौ देखियौ हे वृंदावन में रास रचै छै, एकटा काज करू ने, हमरो रास देखऽ के इच्छा है, हैं हमरो देखाय वहां सब। गरीब ब्राह्मण पर दया करू। गौरी से कहलखिन की कहलखिन देखो रास में तो कोनो पुरुष के प्रवेश छैहे नहीं। हम तो ई रास देखऽ के लेल तऽ वर्षों से तपस्या केने छलहुँ। एकटा काज करू, हमरो कनी लिपस्टिक लगा दे, काजरो लगा दे, केस के लेल चिंता नहीं, जटा तऽ हमरा पास अछि। आ हे मृगछाला के हटा के कनी अहाँ अपन वाला साड़ी पहिरा दिया। पार्वती से बोले हैं पार्वती से बोले हैं मैं भी चलूंगा तेरे संग में, तेरे संग में, क्योंकि राधा संग श्याम नाचे हैं, मैं भी नाचूंगा तेरे संग में, तेरे संग माँ। माता पार्वती से बोल रहे हैं, अरे रास रचेगा ब्रज में भाई, हमें दिखाओ प्यारी वृंदावन आ गए हैं। वो भोले भंडार प्रेम सा ब्रज की नारी वृंदावन आ गए हैं। वृंदावन आ गए। पार्वती से मना के हरि नाम त्रिपुरारी वृंदावन आ गए हैं। वृंदावन आ गए। एक दिन वो भोले भंडारी बन ब्रज की नारी वृंदावन आ गए हैं। वृंदावन आ गए। रहीमा गाम वृंदावन छै है, वृंदावन में रास हो रहल छै। जतऽ रास होइ छै ओतऽ भगवान छै। भगवान भोलेनाथ से माँ पार्वती बोलती है, ओ मेरे भोले शंकर, कैसे ले जाऊं तुम्हें रास में, क्योंकि मोहन के सिवा, मोहन के सिवा कोई पुरुष न जाए उस रास में, उस रास में। अगर आप जाओगे, क्योंकि भगवान कन्हैया के अलावा वहां पे किसी का जाना बंद है, सब सब सभी परमिशन बंद कर दी गई। अगर जाओगे हंसी करेगी ब्रज की नारी, हंसी करेगी ब्रज की नारी, मान बात हमारे वृंदावन आ गए, वृंदावन आ गए। एक दिन वो भोले भंडारे बन के ब्रज के नारे वृंदावन आ गए, वृंदावन आ गए। शंकर भगवान की जय हो। लेकिन उस राज को देखने के लिए भगवान भोलेनाथ ने भी आगे के पार्वती ऐसी बना दो मुझे, कोई न जाने इस राज को, इस राज को ऐसा बना दो मुझे, ऐसी बना दो मुझे, कोई न जाने इस राज को, इस राज, इस तरह के बना दो। और अगर कोई पूछे, भगवान ठाकुर जी भी पूछे तो बताना क्या है, ओ मैं हूँ वो सहेली तेरी, ऐसा बताना ब्रजराज को, ब्रजराज को। अब भगवान भोलेनाथ को सजा दिया, अब वहां चलते हैं। लगा के चूड़ा पहन के साड़ी, लगा के चूड़ा पहन के साड़ी, चाल चले मतवाली। वृंदावन आ गए, वृंदावन आ गए। एक दिन वो भोले भंडारी बन के ब्रज की नारी गोकुल में आ गए, वृंदावन आ गए। लेकिन भगवान कन्हैया तो सब जानते हैं कि कौन आया है कौन नहीं आया है। जब रूप भगवान भगवान ठाकुर जी देखते हैं, देख मोहन उन्हें समझ गए सब बात रे, सब बात रे। ओ देखा मोहन सुध बुध भोले भोलेनाथ ने, भोलेनाथ ने। भगवान की बंसी बंसी विभूषित करा रहा हूं। भगवान ने बंसी बजाई, भोलेनाथ सब सब भूल गए। किस गई जब सर से साड़ी, किस गई जब सर से साड़ी, मुस्काए गिरधारी वृंदावन आ गए हैं, वृंदावन आ गए। एक दिन वो भोले भंडारी बन के ब्रज की नारी वृंदावन आ गए, वृंदावन आ गए। पार्वती भी मना के हारी, न माने त्रिपुरारी, वृंदावन आ गए, वृंदावन आ आ गए हैं, वृंदावन आ। बोले गोपेश्वर महादेव की। सुंदर रास, रास के बाद आगा कथा करी, कथा तो बड्ड बाकी छै। तकरा बाद में रास भेला के बाद में कंस इम्हर कंस के मन में घबराहट बढ़ैत गेलै, हमरा मारऽ वाला आबि गेला, हमरा बुझऽ में आबि गेल जे नंद के लाला छै। अपन मित्र मंडल में विचार केलक, अक्रूर जी के बजेलक, अक्रूर जी अहीं जाओ आ ओकरा मारऽ के लेल एकटा हमसब यज्ञ कऽ रहल छी, यज्ञ में आमंत्रित करू, यज्ञ के नाम छै धनुष यज्ञ। अक्रूर जी विदा भेला तऽ अक्रूर जी के मन में ततेक प्रसन्नता भेलनि, आह आइ हमर कोनो जीवन के कर्म छल जे कोनो न कोनो बहाने आइ कन्हैया के हमरा दर्शन हैत, ओकरा लाबऽ के आइ हमरा अवसर भेटत, आइ हमर जन्म कृतार्थ भऽ गेल, हमर कतेक पूर्व जन्म के पुण्य छल जे आइ उदय भऽ रहल है। एहि प्रकारक मन में विचार करैत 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 ओहिठाम से प्रातः काल सँ आरंभ केला तऽ रथ के संध्या काल में वृंदावन में पहुँचलथि। वृंदावन में पहुँचे देखे छथि कृष्ण बलराम गौशाला में सेवा करै छथि। जखने देखलनि कि अक्रूर कका अयलथि तऽ अक्रूर कका अयलथि, सुंदर रूप में हुनका बढ़िया जकाँ पैर धोकर आसन पर विराज। कृष्ण भगवान के कहना नींद एलनि, यशोदा मैया के राति में नींद नहीं, उठ कऽ यशोदा मैया आंगन में कानि रहल छै। जतेक गोपी सब छलैया भोरहरवा होइत पूरा आंगन भरि गेल, केओ सीढ़ी पर, केओ केओ मुंह लटकेने है, केओ ठाढ़ है, केओ देख रहल है। सबके दृष्टि अक्रूर के लेल यह नहीं कर लेब आबि गेलै। एहन स्थिति भऽ गेल छै गोपी सबके। अहो विधात न त्वक न तव क्वचित दया संयोज्य मैत्र्या प्रणयेन देहिनः तांश्चाकृतार्थान् वियुनाक्ष्वपार्थकं विक्रीडितं तेर्भक चेष्टितं यथा अहो विधातस् तव न क्वचिद्दया संयोज्य मैत्र्या प्रणयेन देहिनः। हे विधाता, अहाँ एहि प्रकार के विधान रचना किया केलहुँ? या तो नेह नहीं लगेबितहुँ और लगेलहुँ तो छोड़ेबितहुँ नहीं। अहाँके नेह लगाव के लिए अहाँके कोन प्रकारक सृष्टि के विधान है? या तो पहले प्रेम प्रतिपादित नहीं करता और यदि करता हूं तो प्रेम के स्थिर रह देती। हम सब अखन तृप्त भेलहुँ हैं कि नहीं भेलहुँ हैं और हमरा प्राण के लेबक लेल ई प्रेम के रूप नहीं। हाँ, ई कन्हैया के तो हमरा एहन कएटा भेट जेतै? ई जो ई चाहते चला जाब, हम एहिठाम से चलि जायब, हमर प्राण के लऽ जो। एहन स्थिति भेल छै जेना लगै छै जे पूरा जै बाटे भगवान कृष्ण जेथिन, जतेक गोपी सब छै, गोपी सबके कनैत पूरा रास्ता एकदम गिल भऽ गेल छै। एकटा गोपी हाथ पर हाथ धेने ओकरा कहि रहल छथिन, जखन हमर याद आयत तखन अहाँ ई मुरली ले। प्रातः काल भोर भेलै, जल्दी से भगवान चाहे छै जे कतेक जल्दी हम एहिठाम से जाय। अक्रूर जी रथ के सुंदर तैयारी केलक और ओकरा ऊपर में भगवान कृष्ण। इम्हर दांती पर दांती लागि रहल छनि यशोदा माँ के। कनि केओ पानि दै छनि, फेर दांती लगै छै। एहन स्थिति भऽ गेल छै यशोदा। कतेक यशोदा के, कतेक रथ के पहिया पकड़ रहल है, कतेक अक्रूर के हम जेना कपड़ा खींच रहल है, कतेक घोड़ा के जे छै से ओकर लगाम पकड़ के खींच रहल है, कतेक अपना आप के जे जाय के छौ तऽ हमरा देह पर शरत कतेक बैसल छै। एहन स्थिति भेल छै, भगवान श्री कृष्ण पाछा ककरो तरफ देख नहीं रहल छथि। अक्रूर जी के जे स्थिति, सबके कहै छथिन हम जल्दी आयब, जल्दी आयब, कतबो आश्वासित करै छथिन, लेकिन केओ आश्वासन के लेल तैयार नहि छै। सब कानि रहल छै, गाय चरनाइ छोड़ देने छै, पशु पक्षी सब देख रहल छै मुग्ध भऽ कऽ। जतेक वृक्ष सब छै से वृक्ष मुरझा गेल छै, बच्चा सब पी नहि रहल छै, मनुआ गेल छै एकदम। एहन स्थिति पूरा वृंदावन। आगा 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 बहुत सुंदर विरह के वर्णन छै। आगा बढ़ले अक्रूर जी, किछु दूर आगा लऽ जा रहल छथि, कहि रहल छथिन जल्दी चलू, जल्दी चलू। ब्रह्मकुंड के अंदर में यमुना जी में स्नान केलथि। स्नान केला के बाद में जे बाहर स्वरूप सह भगवान श्री कृष्ण के अंत स्वरूप बुझाइ छै जे ई तऽ बाहर में एखन कृष्ण बलराम पानि में केना? फेर डुबकी लगबै छथि तऽ देखै छथिन शेष शैया पर बाहर फेर वएह कृष्ण। मन के जे भ्रम छलनि, अक्रूर जी सुंदर स्तुति कर रहल छथिन, आइ हमर भाग्य जे हिनका लऽ जायके हमरा सुअवसर प्राप्त भेल। मथुरा में अबै छथि, बहुत सुंदर छै मथुरा के, सुंदर सजायल गेल छै, सब जगह रंगोली बनायल गेल छै, तोरण, आम के पात के तोरण, जगह जगह पर सुंदर पताका, ध्वज पताका इत्यादि बनायल गेल छै। इम्हर वस्त्र के लेल धोबी के पास में गेलखिन, वस्त्र नहीं देलखिन, मरलखिन धोबी ओहिठाम। तुरंत उनका दिखे तो दर्जी सुंदर उनका वस्त्र बना के दिलखिन, माली पुष्प के हार दिलखिन और तकरा बाद में सुंदर कुब्जा कंस के लेल चंदन लग जाइ छलै, चंदन सुंदर रूप में ओकरा फलस्वरूप में सुंदरी कुब्जा के बड़ी भगवान सर्वांग सुंदर बना देलखिन। प्रातः काल भगवान रंग भूमि में प्रवेश केलथि और रंगभूमि में प्रवेश करे तो एहिठाम पूरा इम्हर तऽ तैयारी धनुष यज्ञ तऽ एकटा बहाना छलैया। इम्हर कंस पूरा तैयार केने छलै कुवलिया पीठ नाम के हाथी की मदोन्मत करैत। और जखने भगवान श्री कृष्ण गेलखिन कि कुवलिया पीठ हुनका ऊपर में तुरंत हाथी प्रहार केलक और भगवान तेहन पैतरा पकड़लखिन कुवलिया पीठ के दोनों दांत अपना पकड़ कऽ पूरा गिरा देलखिन और ओकरा दांत के लऽ कऽ सुंदर मैदान में एलक और मैदान में आबिते देरी हाँ मुष्टिक से बलराम जी लड़ रहल छथि और चाणूर से भगवान कृष्ण लड़ रहल छथि हैं। और जे लड़ रहल छथि ओहिमे जतेक यदुवंशी जतेक मथुरावासी सब छथि से जे भगवान के जय रूप में देखे छनि भगवान ओकरा ओहि रूप में देख पहलवान के भगवान पहलवान दिखाई छथिन, कंस के काल दिखाई छथिन, युवती सबके सुंदर दिखाई छथिन, यदुवंशी सबके अपन मित्र भय दिखाई छथिन, छोट छोट बच्चा सबके बच्चा दिखाई छथिन, बूढ़ के बूढ़ दिखाई छथिन। भगवान के एहन सुंदर रूप। और तगड़ावाद में चाणूर मुष्टि के प्रहार कऽ तगड़ावाद में तुरंत भगवान रंगमंच पर से कूद कऽ और तुरंत सिंहासन पर जाकर कंस के माथ पकड़ के केस नीचा करे छथिन आ धड़ाम से ओकरा एक मुक्का मारे छथिन आ ओकरा छाती पर सवार भऽ कऽ अपना दुनू हाथ ओकरा गर्दन दबा कऽ ओकर प्राण पखेड़ उड़ि जाइ छै। कृष्ण कन्हैया लाल की आन की जय। एहि प्रकारक भगवान के द्वारा कंस मर्दन भऽ जाइ छनि। तकरा बादमे बढ़िया जकाँ हिनका स्वागत सत्कार होइ छनि। आब गुरुकुल प्रवेश भगवान विद्या अध्ययन के लेल जाइ छथिन सांदीपनि मुनि के आश्रम में। अल्प अल्प ही काल से विद्या पाई दक्षिणा के रूप में गुरु माता के गुरुपुत्र के समुद्र में स यमराज के समुद्र के पास यमराज के पास में जाकर और गुरुपुत्र के अर्पण करे छथिन। और तकरा बाद में एठाम भगवान श्री कृष्ण अक्रूर जी के ओहिठाम जाइ छथिन, कुब्जा जी के ओहिठाम जाइ छथिन। जरासंध के साथ में 17 बेर युद्ध होइ छै और तकरा बाद में एहि बेर जरासंध पूरा मथुरा नगरी के जरावऽ के लेल विचार करैया आ ओहि समय भगवान विश्वकर्मा के द्वारा एकटा सुंदर द्वारिकापुरी के निर्माण करै छथिन और योग मार्ग से समस्त मथुरावासी के द्वारिका के अंदर में सबके स्थापना कर दै छथिन और द्वारिका के राजा भेलखिन तैं लऽ कऽ भगवान के नाम पड़ि गेल द्वारिकाधीश की। बोले द्वारिकाधीश भगवान की। काली यवन के सुंदर कथा होइ छै। देवर्षि नारद जी के पूछे छथिन हमरा से युद्ध करऽ वाला के? तऽ अहीं अहाँ से युद्ध करऽ वाला एकेटा द्वारिकाधीश छै। और काल यवन अबै छथिन। काल यवन के भगवान बुझै छथिन जे एकरा से युद्ध जे करब तऽ अखन हमरा मुचकुंद महाराज के सेहो जगाबऽ के। आ ओहि समय में भगवान युद्ध क्षेत्र के छोड़ कऽ भागऽ लगै छथिन। पाछा पाछा काल यवन जाइ छथिन। गुफा में मुचकुंद महाराज सुतल छथिन। भगवान अपन सुंदर पीताम्बर मुचकुंद महाराज के ऊपर में ओढ़ा दै छथिन। और जखने काल यवन कहैया जे हमरा से डरि कऽ ई एहिठाम आयल, काल यवन से डरि कऽ जे भगवान भगलखिन ताहि दिन से भगवान के नाम पड़ि गेलनि रणछोड़, रणछोड़ भगवान की जय। और काल यवन जोर से एक लात मुचकुंद महाराज के मारे छनि। मुचकुंद महाराज के वरदान भेटल रहे छनि जे केओ अहाँ के जगायत और जगेबते देरी अहाँ के नेत्र के ज्योति जकरा ऊपर में पड़ते हो भस्म। और मुचकुंद महाराज के सुंदर मुचकुंद महाराज के आँख के ज्योति से काल यवन भस्म हो जाइ छथि। ओहि समय में मुचकुंद महाराज के सामने भगवान नारायण प्रकट भऽ कऽ कहै छथिन जे मुचकुंद महाराज आब अहाँके निद्रा पूरा भऽ गेल, जाउ आब अहाँ तप कऽ कऽ परम धाम के प्राप्त करू। आब एहिठाम बलराम जी के विवाह सेहो भऽ गेलनि हेँ। रेवतक के पुत्री रेवती के द्वारा बलराम जी के विवाह भऽ गेलनि हेँ। कुंडिनपुर विदर्भ नरेश के राजा विदर्भ नरेश ओकर 4टा पुत्र और एकटा पुत्री और पुत्री के नाम रुक्मिणी। रुक्मिणी देख में ततेक सुंदर सौम्य साक्षात लक्ष्मी स्वरूपा। और रुक्मिणी के भाई जकर नाम रुक्मी, पिताजी कहलखिन जे पिताजी सबके इच्छा छलैया जे रुक्मिणी के विवाह द्वारिकाधीश से हुए, लेकिन ओकर भायके इच्छा नहि छलियै। ओकर भायके इच्छा छलियै जे हमर अपन बहिन के विवाह हम शिशुपाल, हमर परम मित्र चेदी नरेश शिशुपाल के द्वारा हमर बहिन के विवाह हुए। अब कहल के जे देखी आब तो हम सब बूढ़ भेलहुँ, आब तो तोरे सबके ई सब काज सम्हारऽ के छौ, अब एकटा काज कर, तोरा जे इच्छा हो, लेकिन हमर सबके इच्छा है जे रुक्मिणी के विवाह, हमर बहिन के विवाह के पिताजी यहाँ चिंता नहीं करू, हमर परम मित्र चेदी नरेश शिशुपाल के द्वारा हम अपना बहिन के विवाह करू। रुक्मी के कारण ककरो किछु चलि नहीं रहल छै। रुक्मिणी के मन में भगवान के प्रति जे विचार छलन हैं से हमर पति बनता तो वह बनता और दोसर ककरो नहीं। और अपना भौजी के कह गेलखिन हैं कि भौजी भौजी यदि हम विवाह करब तो द्वारिकाधीश से करब आ नहीं तो हम शरीर छोड़ देब। भैया के इच्छा छनि जे हम शिशुपाल से करी। कहलखिन एकटा काज करू, अहाँ द्वारिकाधीश के पत्र तो लिखियौ, द्वारिकाधीश के पत्र लिखियौ, अहाँ के पत्र पढ़ कऽ जरूर केओ ने किछु ने किछु किछु ने किछु द्वारिकाधीश करता। और एकटा पत्र लिखै छथिन रुक्मिणी माता एकटा सुदेव नाम के ब्राह्मण के द्वारा। ओ पत्र के बड़ा सुंदर वर्णन छै। श्रुत्वा गुणा भुवन सुंदर शृण्वतां ते निर्विश्य कर्ण विवरैर विरहोंग तापम रूपम दृशां दृशि दृशिमता खिलमर्थलाभम त्वय्यच्युता विशति चित्रमपत्रपं ते। हे द्वारिकाधीश, जहिया से अहाँ के गुण गुण के हम सुनलहुँ हैं, श्रुत्वा गुणान भुवन सुंदर, अहाँ तो भुवन सुंदर छी। और हे द्वारिकाधीश, जेना एकटा सिंह के शिकार एकटा श्रृगाल ल जाइ छै, तहिना ई शिशुपाल अहाँ पुरुष रूपी सिंह छी और हम अहाँ के शिकार रूप में छी, और सियार रूप शिशुपाल आबि कऽ हमरा से विवाह करऽ चाहैया। समय कम अइ, ई पत्र जखने अहाँ पढ़ी तखने तुरंत हमरा लेबक लेल चलि आउ और हमरा लऽ कऽ हमरा हरण कऽ लिअ। ऐसे बर को क्या वरूं जो जन्मे मर जाए, वरिये श्री घनश्याम को मेरा छोड़ लो अमर हो। इसलिए अरे मुझे अपनी मुझे अपनी ही दुल्हन बना लो, श्याम तेरी दीवानी बनूंगी, मुझे अपनी ही दुल्हन बना लो, श्याम तेरी दीवानी बनूंगी, श्याम तेरी दीवानी बनूंगी, श्याम तेरी दीवानी बनूंगी, श्याम तेरी दीवानी बनूं, मोहे अपनी मोहे अपनी मोहे अपनी दुल्हन बना ले, श्याम तेरी दीवानी बनूंगी, मोहे अपनी दुल्हन बना लो, श्याम तेरी दीवानी बनूंगी। जय हो। श्याम तेरी दीवानी बनूंगी, मोहे अपनी दुल्हन बना लो, श्याम तेरी दीवानी बनूंगी। बोलिए रुक्मिणी भैया की। रुक्मिणी मैया 7टा 7 भवर सप्तपदी के रूप में पत्र लिखकर सुदेव नाम के ब्राह्मण के द्वारा भेजलखिन। सुदेव नामक ब्राह्मण जगने द्वारकाधीश में आल और ब्राह्मण देवता कहलखिन हाँ बैसू, कहलखिन बैसब नहीं, कहलखिन हाँ बैसू, हाँ एकटा पत्र है। और जखने पत्र देखलखिन कहलखिन है जे पत्र अहाँ पढ़ू, कहलखिन नहीं ब्राह्मण देवता अहाँ पढ़ू, अहाँ के और हमरा में कोनो भेद नहीं छै। श्रुत्वा गुणान जखने सुनलखिन है सातो श्लोक, आहा कहलखिन आब तुरंत चलू एहिठाम से। और सुदेव ब्राह्मण के द्वारा भगवान श्री कृष्ण विदर्भ के अंदर में अपने आप कौंडिनपुर में प्रवेश केलखिन है। और इम्हर शिशुपाल के पूरा तैयारी छै। शिशुपाल के ख्याल छै कतौ न कतौ कतौ न कतौ आबऽ वाला है और तैं लऽ कऽ रुक्मिणी के बाहर निकलऽ के लेल, रुक्मिणी ततेक सुंदर छलियै जे केओ आइ तक रुक्मिणी के देखने नहीं छलै। और समय भऽ गेल छै विवाह के, विवाह से पूर्व गौरी पूजन के लेल इम्हर तैयारी छै। रुक्मिणी माता के साथ में हुनकर सखी सब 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 तैयार छथिन और रुक्मिणी माता के आगा आगा उनका ऊपर में चंदोवा दऽ कऽ 16टा सखी और आजू बाजू में तेहन पहरादार छै जे रुक्मिणी माता के स्वरूप देखे छै से सब मुग्ध भऽ जाइ छै। आइ तक ओ सिपाही सब देखने नहीं रहे। और इम्हर भगवती गौरी पूजन के लेल तैयार छथिन। जय जय गिरिवर राज किशोरी, जय जय गिरिवर राज किशोरी, जय महेश मुख चंद्र चकोरी, जय महेश गौरी पूजन के चंद्र सुंदर तैयारी छनि। जय बढ़िया जकाँ गजबन थाली तैयार छै सखी सबके साथ में। जय गजबन रुक्मिणी माता आबि रहल छथिन गौरी माता के लेल सुंदर श्रृंगार के सामान छै, प्रसादी छै, अंदर अवैत और सुंदर तैयारी करै छथिन। मंदिर में प्रवेश केलखिन। सर्वप्रथम गणेश के तिलक केलखिन। गणेश जी हमर समस्त विघ्न के दूर करू। हे गौरी। और तुरंत गेलखिन है गौरी माता के तिलक केलखिन और माता जी के जहिना माला पहिरलखिन है अपने आप वो माला खसि पड़लन है और तुरंत सहज सुंदर सावरो करुणा निधान सुजान शील स्नेह जानत रावरो विनय प्रेम बस भई भवानी खसी मान रत मुस्कानी जय जय गिरिवर राज किशोरी जय गोपी चित चंद्र चकोरी। सुंदर गौरी पूजन करे छथिन सब सखी के साथ में। भगवती गौरी के पूजन करे तो माला खसलन है, शुभ संकेत भेलन है और अतबे में भगवान कृष्ण ओहिठाम छथिन और जोर से शंखनाद केलखिन है और तुरंत शंखनाद करे सब जतेक सब सैनिक सब छै सब देख रहल छै और अतबे में रुक्मिणी माता देखलखिन आबि गेल छथि और अपने आप रुक्मिणी माता आगा हाथ देलखिन है और हाथ दैत देरी कन्हैया तुरंत उनका हाथ के पकड़लखिन है और तुरंत रुक्मिणी माता रथ के ऊपर में सवार भ गेलखिन है और ले गयो ले गयो ले गयो रे, ले गयो ले गयो ले गयो रे, रुक्मिणी को कन्हैया ले गयो रे, रुक्मिणी को कन्हैया ले गयो रे, ले गयो ले गयो ले गयो रे, ले गयो ले गयो ले गयो रे, रुक्मिणी को कन्हैया लऽ कऽ चलि गेलखिन भगवान कृष्ण कन्हैया लाल की और जखने रथ पर सवार भेलखिन रुक्मिणी माता हाथ एहि काल में रुक्मिणी माता स्वयं हाथ देलखिन हैं कन्हैया पकड़लखिन हैं रथ के अंदर में एकदम बैसा का और मन के वेग से रथ दौड़ेलखिन हैं। और जखने कन्हैया के रथ के हाँ, आवाज शंख के आवाज जखने भेलै है कि एकदम वर्ष रुक्मी अपना सब अस्त्र शस्त्र सबके लऽ के तुरंत तैयार और पाछा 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 पाछा। और इम्हर जखने पता चलने जे कन्हैया भाग गेलै, इम्हर बलभद्र भैया बलराम भैया से अपना सैनिक के साथ में तैयार थे और इम्हर रुक्मी के साथ में युद्ध हुआ लगलन है। और रुक्मी के साथ में युद्ध होय आ इम्हर बलदाव भैया कहलखिन अरे ये हमर संबंधी एकरा साथ में युद्ध नहीं कर, लेकिन भगवान उनका छोड़ दिलखिन हैं। लेकिन रुक्मी प्रतिज्ञा केने चला यदि हम रुक्मिणी के लऽ नहीं आयब तो हम पुनः कौंडिलपुर में नहीं आयब। और तकरा बाद में रुक्मिणी माता के लऽ कऽ द्वारिकाधीश द्वारिका में एलखिन हैं। और वही समय में वसुदेव जी देवकी नंद बाबा सब गोटा के बजा कऽ रुक्मिणी माता के साथ में इनकर विवाह। आइए सर्वधर्म आप हम सभी भगवान द्वारिकाधीश माता रुक्मिणी का सुंदर जयमाला कराएंगे और उसके पश्चात सुंदर विवाह उत्सव होगा। हरि ओम। मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुड़ध्वज मंगलम पुंडरीकाक्षो मंगलायतनो हरि। श्री यदुवर कोमल कमल नयन को पहनाओ जय माला, पहनाओ जय माला। श्री यदुवर कोमल कमल नयन को पहनाओ जय माला, पहनाओ जय माला। यह पुण्य मुहूर्त स्वर्णिम अवसर फिर नहीं आने वाला, पहनाओ जय माला। ओ चार चरण चलते चलते, दो चार चरण चलते चलते तक ऐसे पहुँचे जो छुई मुई से पल्लवों सिमटे सिमटे सकुचे सकुचे सिमटे सिमटे सकुचे सकुचे। सिया राम चरित में सिद्ध रुक्मिणी का अद्भुत रूप पहनाओ जय माला। श्री एक एक लाइन में आपका बरमलिया केसर तिलक लगाया, केसर तिलक लगाया। मस्तक पर मलिया गिर चंदन केसर तिलक लगाया। बोल कन्हैया बोल तुझे मैं कैसा भजन सुनाऊं, कैसा भजन सुनाऊं। बोल कन्हैया बोल तुझे मैं कैसा भजन सुनाऊं, कैसा भजन सुनाऊं। ऐसी कोई राग बता दे तू नाचे मैं गाऊं, तू नाचे मैं गाऊं। हाँ, ऐसी कोई राग बता दे तू नाचे मैं गाऊं, तू नाचे मैं गाऊं। नचाता रहे वो बार बार सांवरे, नचाता रहे बार बार सांवरे। ओ तेरा किसने किया सिंगार सांवरे, तेरा किसने किया सिंगार सांवरे। महकता लागे दूल्हा सा तू, दिलदार सांवरे, लागे दूल्हा सा तू, दिलदार सांवरे। हाँ तेरा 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 किसने किया श्रृंगार सांवरे, तेरा किसने किया श्रृंगार सांवरे। लागे दूल्हा सा तू दिलदार सांवरे, लागे दूल्हा सा तू दिलदार सांवरे। तेरा किसने किया श्रृंगार सांवरे, हो तेरा किसने किया। बोलिए द्वारिका रमण भगवान की। आइए अब हम अपने बड़े हुए हेमंत जी से निवेदन करेंगे कि सुंदर सी मैथिली हो या हिंदी हो, कुछ भी विवाह के सुंदर गीत आपको श्रवण कराएंगे। धन्यवाद। मिथिला के मैथिली गीत विवाह। जिनकर पूजा भऽ गेलै ओ साइड बाचा भऽ जाए। साइड बाचा बाद में, और पहले जो मुख्य यजमान हैं वो हमारे पूज्य गुरुदेव भगवान का पूजन करेंगे और सभी को बधाई आज, क्योंकि कल जन्म की बधाई से आज की भी बधाई, सब बधाई आज लेके ही जाएंगे, तो सभी बधाई ही बधाई तो देनी ही पड़ेगी आज। और सभी लोग लाइन से पूजा करते रहें। और आइए पुनः सुंदर सुंदर मैथिली सुंदर विवाह गीत सुनेंगे। धन्यवाद। Hello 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 hello. जी और एक सुंदर सन मिथिला धाम में मैथिली विवाह गीत, सब गोटे एहि गीत में झूमी नाची और गावी। आज मिथिला नगरिया निहाल सखिया, हे आज रैमा नगरी या निहाल सखिया, हे चार दुल्हा में, चार दुल्हा में बड़का कमाल सखिया, चार दुल्हा में बड़का कमाल सखिया। आज मिथिला नगरी या निहाल सखिया, आज मिथिला नगरी या निहाल सखिया, चार दुल्हा में बड़का कमाल सखिया, चार दुल्हा में बड़का कमाल सखिया। माथे मन मौरिया कुंडल शोभ कनवा, माथे मन मौरिया कुंडल शोभ कनवा, कर कर कजरा रे जुल्मी नयनवा, लाल चंदन शोभे इनके भाल सखिया, लाल चंदन शोभे इनके भाल सखिया, चार दुल्हा में बरका कमाल सखिया, चार दुल्हा में बरका कमाल सखिया। सावर सावर गोरे गोरे जुड़िया जहान रे, सावर सावर गोरे गोरे जुड़िया जहान रे, अखिया न देख ल सुनल नहीं कान रे, यार जुग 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 जिए बेमिसाल सखिया, जुग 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 जिए बेमिसाल सखिया, चार दुल्हा बड़का कमाल सखिया, चार दुल्हा में बड़का कमाल सखिया। मगन धरतिया, मगन मगन आज मगन धरतिया, देख देख दुल्हा जी के सावर सूरतिया। बाल वृद्ध नर नारी सब बेहाल सखिया, बाल वृद्ध नर नारी सब बेहाल सखी। एक बेर दुनू हाथ में सब गोटे ऊपर उठा कऽ सब गोटे अगुवार से लऽ कऽ पछुआ धरि, आ जिनका जिनका राधा रानी दोनों हाथ स्वस्थ देने छथिन, सबके हाथ स्वस्थ है, तो दोनों हाथ ऊपर उठा कऽ सब गोटे लंबा लंबा हाथ और हमरा संगे हे चारो दुल्हा में बड़का कमाल सखिया, चारो दुल्हा में बड़का कमाल सखिया। आज मिथिला नगरी या निहाल सखिया, आज रैमा नगरी या निहाल सखिया, चार दुल्हा में बड़का कमाल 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 सखिया। आओ एकटा और सुंदर सन भजन। कहै छथिन मिथिलानी, यो पाहुन जे आनंद जे मोन अहाँके मिथिला में लागत ओ मन कतौ नहीं लागि सकैया। मिथिला वाकई में ओ मिथिला धरती छै जतऽ मिथिला के माटि से लोक ललाइत रहैया जे मिथिला के दर्शन करी। जे आनंद विदेह नगर में, देह नगर में के होना। और कहै छथिन मिथिलानी सब, हे पहुना मिथिले में रहुना, हे पहुना मिथिले में रहुना। देखो, और विवाह के उत्सव अखन समापन नहीं भेलै, महाराज जी कहै छथिन जे विवाह के गीत और गावल। चलू सखी ले मिले जनक के आंगन, चलू सखी ले मिले जनक के आंगन, दुल्हा बनल श्री राम हे, दुल्हा बनल श्री राम हे। चलो सखी ले मिले जनक के आंगन, चलो सखी ले मिले जनक के आंगन, दुल्हा बनल श्री राम हे, दुल्हा बनल श्री कृष्ण हे। हमर भौजी सब गीत गेबे नहीं करे छथिन बियाह के, बियाह में बियाह के गीत सब गोटे जोर से गबियौ। दुई किशोर बीच अयला वशिष्ठ गुरु, दुई किशोर बीच अयला वशिष्ठ गुरु, एक गोरे दुई किशोर बीच ऐला वशिष्ठ गुरु, दुई किशोर बीच ऐला वशिष्ठ गुरु, एक गोरेख छथि श्याम हे। चलू सखील मिल जनक के आंगन, चलू सखील मिल जनक के आंगन, दुल्हा बनल श्री राम हे, दुल्हा बनल श्री राम हे। बधाई हो। रंग बिरंग के रे बाज गेल साज सखी, रंग बिरंग के रे बाज गेल साज सखी, बरसल सुमन आकाश हे। दैहिक वैदिक आहे सखी मिटी गेल, दैहिक वैदिक आहे सखी मिटी गेल, मिटी गेल तीनों पाप हे, मिट गेल तीनों पाप हे। चलू सखील मिल जनक के आंगन, दुल्हा बनल श्री राम हे। और हमारी जो रुक्मिणी मैया है और भगवान द्वारिकाधीश से आप भी खड़े हो जाइए। अपनी शादी में अगर खुद नहीं नाचे तो कौन नाचेगा? अरे ऐसा लगता, अरे ऐसा लगता है सारे ब्रह्मांड की शादी है। आज मेरे श्याम की शादी है, आज मेरे श्याम की शादी है, श्याम की शादी है, मेरे घर श्याम की शादी है, श्याम की शादी है, मेरे घर श्याम की शादी है। आज मेरे श्याम की शादी है, आज मेरे श्याम की शादी है। ऐसा लगता है सारे हो, ऐसा लगता है सारे ब्रह्मांड की शादी, आज मेरे श्याम की शादी है, आज मेरे श्याम की शादी है। बनी है खूब जोड़ी कृष्ण रुक्मिणी की जोड़ी, बनी है खूब जोड़ी कृष्ण रुक्मिणी की जोड़ी, मिले हैं ये मेहमान जय हो। रुक्मिणी मिला है साजन, जय हो। है ये मन रुक्मिणी मिला है साजन हो। ऐसा लगता है सारे, ऐसा लगता है सारे ब्रह्मांड की शादी। और रुक्मिणी जी किसी को घायल नहीं करिएगा, ये निवेदन है। और ऐसे सभी को नहीं खड़े होना, सभी हाथ उठाएंगे जो भी मानता हो। अच्छा ये बताइए, आनंद आ रहा है तो हाथ उठाइए सभी। और आपको आज भगवान की कसम है, अगर आप नहीं नाचे तो सभी लोग झूमते हुए, आज मेरे श्याम की शादी है, आज मेरे श्याम की शादी है, आज मेरे श्याम की शादी है, ओ श्याम की शादी है, मेरे घर श्याम की शादी है, श्याम की शादी है, मेरे घर श्याम की शादी, आज मेरे श्याम की शादी है, आज मेरे श्याम की शादी है। बड़ा शुभ लगन मुहूर्त उड़ती ऐसी सूरत, बड़ा शुभ लगन मुहूर्त आज मेरे श्याम बिहारी है। हो कि जोड़ी का जवाब नहीं, कि जोड़ी का जवाब नहीं, कि जोड़ी का जवाब नहीं, कि जोड़ी का जवाब नहीं। दूल्हा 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 बने हैं नंदलाल, दूल्हा बने हैं नंदलाल, जोड़ी का जवाब नहीं, दूल्हा बने हैं नंदलाल, जोड़ी का जवाब नहीं। रुक्मण मेरी गोरी गोरी, रुक्मण मेरी गोरी गो, रुक्मण मेरी गोरी गोरी, रुक्मण मेरी गोरी गोरी। काले कंवरिया नंदलाल, काले कंवरिया नंदलाल, जोड़ी का जवाब नहीं, दूल्हा बने नंदलाल, जोड़ी का जवाब नहीं। ओ मुकुट सिर मोर का, मेरे चित चोर का, मुकुट सिर मोर का, मेरे चित चोर का। दोनों नो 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 नो, दोनों न सरकार के कटिले कटार से, दोनों न सरकार के कटिले कटार से। मुकुट सिर मोर का, मेरे चित चोर का, मुकुट सिर मोर का, मेरे चित चोर का। दोनों ना ना दोनों ना ना दोनों न सरकार कटिले कटार से, दोनों न सरकार के कटिले कटार। बोलिए द्वारिका रमण भगवान की। आइए आप हम सभी सुंदर आरती करेंगे। धन्यवाद। श्री राधे, श्री राधे, श्री राधे। काल कथा के विराम दिवस और विराम दिवस में काल्हि कथा के समय जे राखल गेल है 1 बजे से 5 बजे तक, जे कोनो भक्तगण पूज्य गुरुदेव श्री के पूजन करऽ चाही तो कथा के बाद आबि कऽ पूजन कऽ सकै छी। और हवन के कार्यक्रम परसू राखल गेल है। हवन में भी आहुति अपन अपन जे कथा सुनलहुँ हैं से अवश्य देव। पूज्य महाराज श्री के यूट्यूब चैनल अध्यात्म ज्ञान प्रवाह ओहि पर ई कथा लाइव चलि रहल अइ। जतऽ कतहु कथा हेतै चैनल के सब्सक्राइब करबै तऽ ओ कथा अपने सब देख सकै छी घर बैसल। जे केओ संबंधी छथि हुनका ई चैनल के लिंक शेयर कयल जाय। आब यजमान परिवारसँ विनती की आरती के लेल आगाँ आउ और जे जे हाँ आरती लायल छथि बना कऽ घरसँ ओ लाइनसँ और सतर्कतासँ आरती जरा कर आरती अपना जगहसँ उतारैत। जय श्री राधे। चन्द्रमान सोजातत्सक्षोः सूर्यो जायत श्रोत्राद्वायुस्य प्राणस्य मुखादग्निरजायत। शुभं करोतु कल्याणम् आरोग्यं धनसम्पदाम् आत्मबुद्धिप्रकाशाय दीपज्योते नमोऽस्तु ते। आरती कुंज बिहारी की, श्री गिरधर कृष्ण मुरारी की। आरती कुंज बिहारी की, श्री गिरधर कृष्ण मुरारी की। गले में बैजंती माला, बजाबे मुरली मधुर वाला, श्रवण में कुंडल झलकाला, नंद के आनंद नंद लाला, गगन सम अंग कांति काली, राधिका चमक रही आली, लतन में ठाढ़े बनमाली, भ्रमर सी अल कस्तूरी तिलक, चंद्र सी झल ललित छवि श्यामा प्यारी की, श्री गिरधर कृष्ण मुरारी की। आरती कुंज बिहारी की, श्री गिरधर कृष्ण मुरारी की। कनक में मोर मुकुट बिलसे, देवता दर्शन को तरसे, गगन सो सुमन राशि बरसे, बजे मुरचंग मधुर मृद मंग, ग्वालनी संग अतुल रथ गोप कुमारी की, गिरधर कृष्ण मुरारी की। आरती कुंज बिहारी की, श्री गिरधर कृष्ण मुरारी की। जहाँ से प्रकट भई गंगा, सकल मलहारिन श्री गंगा, स्मरण ते होत मोह भंगा, बसी शिव शीस जटा के बीच, हरे अध की चरण छवि श्री बनवारी की, श्री गिरधर कृष्ण मुरारी की। आरती कुंज बिहारी की, श्री गिरधर कृष्ण मुरारी की। चमकती उज्जवल तट रेणु, बज रहे वृंदावन बेनु, चहुदिस ग्वाल बाल धेनु, हसत मृद मंद चांदनी चंद, कटत भव फंद ढेर सुन दीन दुखारी की, श्री गिरधर कृष्ण मुरारी की। आरती कुंज बिहारी की, श्री गिरधर कृष्ण मुरारी की। हरे राम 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 हरे हरे, कृष्ण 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 हरे हरे, राम हरे राम संसार सारं भुजेन्द्रः सदा वसन्तं हृदयारविन्दे, भवं भवानी सहितं नमामि। त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बन्धु च सखा त्वमेव, त्वमेव वीर्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव। हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण कृष्ण